श्रीमते श्री कृष्णचंद्राय गुरुनाम गुरुवे नमः। ओम हंस भगवान समारंभाम श्री निम्बार्क भगवान मध्यमाम अस्मदाचार्य पर्यंताम वंदे श्री गुरु परंपरा। आनंदमानंद करम प्रसन्नम ज्ञानस्वरूपम निजभावयुक्तं योगीन्द्रमीड्यं भवरोगवैद्यं श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्री राधां कृष्ण स्वरूपां वै कृष्णं राधा स्वरूपिणं कलात्मानं निकुञ्जस्थं गुरुरूपं सदा भजे। नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः। यं प्रव्रजन्तमपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरह कातर आजुहाव पुत्रेति तन्मयतया तरवो विनेदुः तं सर्वभूतहृदयं मुनिमानतोऽस्मि। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी त्वां नमामि हरिप्रिये। कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नंदगोपकुमाराय गोविंदाय नमो नमः। भक्त भक्ति भगवंत गुरु चतुर नाम बपुए, इनके पद वंदन किए नासई विघ्न अनेक। श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जो को दास, जन्म जन्म मोहि दीजियो श्री युगल चरण को वास। धर्म प्रोजित कैतवोत्र परमो निर्मत्सराणां सतां वेद्यं वास्तवमत्र वस्तु शिवदं तापत्रयो मूलनम्। श्रीमद्भागवते महामुनिकृते किं वा परे ईश्वरः। सद्यो हृद्यवरुध्यते तकृतवे शुश्रूषुभिस्तत्क्षणात् तं त्वागताहं शरणं शरण्यं स्वभृत्य संसार तरो कुठारं जिज्ञासयाहं प्रकृते पुरुषस्य नमामि सद्धर्म विदां वरिष्ठम्। भवानी शंकरो वंदे श्रद्धा विश्वास रूपिणो या व्या वीणा न पश्यन्ति जय जय श्री राधा रमन, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर। परमंगलमय परात्पर अखिलेश्वर कारण करुणा बरुणालय भक्त वांछा कल्पतरु ब्रज पुरंदर नंदन नंद नंदन श्याम सुंदर कन्हैया रास रासेश्वरी ब्रजपुरेश्वरी अखिल ब्रह्मांडेश्वरी श्री राधा रानी अनंत श्री विभूषित परम पूज्य श्री गुरुदेव भगवान का दिव्य चरण कमल मुकोटि शह दंडवत प्रणाम। भागवत भगवान के बारंबार वंदन, श्री राधा माधव के बारंबार वंदन करे समस्त भक्तगण, समस्त संतजन, समस्त आचार्य चरण, गौ माता, गौरी शंकर भगवान के बारंबार वंदन करे। मानव जीवन के एकमात्र धन श्रीमद् भागवत महापुराण हम निश्चित रूप से बड़भागी छी और ये भाग के बड़ाई प्रशंसा देवता से मुक्त कंठ से करैत रहै छथिन। अहो अमीषाम किम कार्य शोभनम प्रसन्न एसाम सुदित स्वयं हरि यैर जन्म लब्धम नृसुभारताजिरे मुकुंद सेवोपैकम स्पृहाहीनः। समस्त देवता सब दिन राति आस्तिक मानव के प्रशंसा करै छथिन, जिनका सनातन धर्म से प्रेम छै, जिनका जीवन में भक्ति छै, परोपकारता परोपकारिता छै, श्रद्धा दया करुणा छै, मातृ पितृ चरण कमल के जे उपासक छथि, गुरु गोविंद के जे माने वाला छथि, गंगा जल के प्रति जिनकर आस्था छै, एहन जीव के प्रशंसा स्वयं मुक्त कंठ से देवता करै छथिन। लेकिन जे मानव तन धारण क के आजन्म मात्रमपि येन शठेन किंचित चित्तम विधाय शुक शास्त्र कथा न पीता, जे ई जन्म धारण क के, ई मानव शरीर धारण क के भगवानक कथा के रसपान नहीं करै छथि, रसास्वादन नहीं करै छथि, तो कहलखिन चांडाल वच्च खरबद वदतेन नीतम, वह मानव मानव नहीं चांडाल के समान है। चांडाल वच्च, चांडाल कहला से संतोष नहीं भेलनि देवता सबके। कंपटीशन के भाव जखन अबै छै और जखन ककरो पद नहीं भेटै छै और दोसर के भेट जाइ छै और ओहि पद को दुरुपयोग करै छै, तऽ जकरा नहि भेटै छै से गरियबै छै जे देखियौ हमरा नहि भेटल आ एकरा भेटलै तऽ ओकर मोजर नहि दऽ रहल छै। अब ककरो भूख लागल छै, भोजन नहि भेट रहल छै ओकरा, आ केओ भोजन के रोड पर जाके फेंक देलकै हँ, तो आदमी के कष्ट होइ छै जे हमरा ई अन्न नहि भेट रहल है और एकरा भेट रहल छै तऽ महत्व नहि दऽ रहल छै, गारि पढ़ै छै कि नहि। तऽ देवता सब दिन राति भगवान से जाके निवेदन करै छथिन, apply for apply but not reply. भगवान से कहै छथिन जे हमरा मनुष्य शरीर दिअ, लेकिन भगवान कहै छथिन अहाँके पुण्य नहि है, अहाँके ई सौभाग्य नहि है। आ जकरा भेटै छै ओकर ओ महत्व नहि दै छै, तऽ देवता खूब गरियाबै छै। चांडाल कहलासँ संतोख नहि भेलनि तऽ कहलखिन खरबद, खर मने होइ छै गदहा, नहि लोक कहै छै गदहा है, कोनो कर्मक नहि। और जखन गदहो कहलासँ संतोख नहि भेलनि, गारि पढ़ैवलाके डिक्शनरीमे बड्ड गारि रहै छै, संतोष नहि होइ छै ओकरा, एकटा गारि पढ़ि कऽ छोड़ि देतै ओ श्लोक भले एकटा आबैत रहो, लेकिन गारि तऽ बिना सिखने ढेर रास आबि जाइ छै। और गारि के आइ तक ट्रेनिंग नहि भेटलै समाजमे, कतहु गारिक कतहु एकोटा किताब नहि देखबै अहाँ, नहि गुरुकुलमे या स्कूलमे पढ़ायल जाइ छै जे गारि सीख ले काज देतौ जीवनमे ना। ई अवगुण छियै, अवगुण अपने आप जीवनमे आबि जाइ छै। अवगुण एहन चीज छै ने, ओकरा अहाँ कलेक्ट नहियो करबै, लेकिन जकरा अवगुण छै ओकरा लगमे जेबै तऽ अपने आप आबि जायत। आ सद्गुण केना अबै छै? ओहो ककरो लगमे गेले से होइ छै। हमर भतीजी माधुरी कनिए टाके छथि, ओ 2 साल करीब के रहे, बच्चे से संजोग से जन्म भेलै तऽ लॉकडाउन भऽ गेलै। तऽ लॉकडाउनमे हमसब बैसल बैसल वएह काज करी। तकरीबन ओकरा सामनेमे 48 दिन तक घरमे कथा भेलै। लॉकडाउनमे 48 दिन तक लगातार लॉकडाउनमे भगवानके भागवत, भगवानके कथा भेलनि। ओ सुनैयो, ओकरा पर नीक प्रभाव ओकरा पर पड़लै। अब कोनो भी सामग्री यदि अहाँ घरमे अनबै तऽ ओ अहाँ कहत पहिले भगवानके भोग लगाउ। एतऽ तक कि अगर रुपैआ एतै ने तऽ कहतै ओहो भगवानके पहिले दियौ। चॉकलेट यदि ओकरा केओ देतै तऽ पहिले जाकऽ भगवान लगमे राखि कऽ घंटी बजायत और ताहिके बादे ओ ग्रहण करै छै। ओकरामे स्वभाव भऽ गेल छै। मंदिर पर मे आरती होइत रहै छै तऽ ओकरा बिना सिखेने ओ बहुत रास श्री रामचंद्र कृपाल भजमन इत्यादि ओ सीख लेलकै। अरविंद सिंह जी के कैसेट बजैत रहै छनि, ओकरा कएटा भजन ओकरा याद भऽ गेलै। अहाँके बीतल जाइए उमरिया महादेव ओ सीख लेलकै हँ। ओतबी नहि, हमर ज्येष्ठ भ्राता श्री मुखिया छथिन वर्तमान समयमे महिनाथपुरके, तऽ ओ जे इलेक्शनमे कैसेट बनलै ओ गीत ओकरो ओहो ओकरा कंठस्थ भऽ गेलै। हँ, तऽ जेहन बच्चाके अहाँ आचरण देबै ओ बच्चाके ओहन संस्कार भऽ जाइ छै। ताहि दुआरे बड़े भाग मानुष तन पावा, बड भाग्य से ई मनुष्य शरीर भेटल है, एहि पर चिंतन करियो। स्कंद पुराण में महर्षि वेदव्यास जी के विवाह जावाली ऋषि के बेटी से भेलनि है। जावाली ऋषि के बेटी से व्यास जी के विवाह भेल। स्कंद पुराण के अनुसार कल्प कल्प में अलग अलग कथा छै, ते माइंड में कनी तर्क वितर्क नहीं करब। हरेक शास्त्र जे छै ने से अलग अलग कल्प में बनलै है और अलग अलग कल्प में अलग अलग लीला होइ छै। अब जेना अखने कथा भऽ रहल छनि भागवत के, फेर 10 दिन का बाद सुनबै तऽ एकटा अलग कथा लागत अहाँके, फेर 20 दिन का बाद सुनबै फेर कनी अलग लागत कथा, एक रंग नहीं लागि सकै। दिने दिने नवम नवम। तो जखन हम गर्भवती भेलखिन हो व्यास जी के पत्नी, सुखदेव जी महाराज के आगमन भेलनि तऽ 12 वर्ष तक वो बच्चा बाहर नहीं निकले। 12 वर्ष तक व्यास जी महाराज के पत्नी के कष्ट भऽ रहल छनि। 1 साल में एतेक कष्ट होइ छै, 12 साल के बच्चा पेट में, और वो पेटे में रही के वेद वेदांग पढ़ लगलखिन, समस्त वेद पढ़ि लेलखिन, समस्त वेदांग पढ़ि लेलखिन, वेदांत पढ़ि लेलखिन, उपनिषद पढ़ि लेलखिन, शास्त्र पुराण इत्यादि पढ़ि लेलखिन पेट में बैसल बैसल, और बैसल बैसल भजन तपस्या। तो व्यास जी कहलखिन बाहर अबियौ ने भाई, अहाँके दर्शन के लेल हमसब व्याकुल छी। तो कहलखिन बाहर नहीं आयब हम, गर्भे में बैस के भजन कऽ के एतै से कल्याण प्राप्त कऽ लेब हम। कियाकि जाबे माँ के कोख में बच्चा रहैए ताबे तो ओकर संस्कार बढ़िया रहै छै, भगवान पर स्मरण ध्यान रहै छै, लेकिन जा कि जमीन पर ओकर स्पर्श होइ छै, बच्चा कोख से जा कि बाहर निकलै छै तऽ टच होइत देरी वैष्णवी माया तुरंत ओकरा अपना घेरा में लऽ लै छै। और जखने वैष्णवी माया घेर लै छै तऽ भगवान के भजन सबसे पहिले लोग छोड़ि देत, संसार के अन्य साधन करऽ लागल। लेकिन अहाँ पढ़ियौ पहिले शास्त्र पुराण, आखिर मानव शरीर किया देल गेलै हैं, तऽ तकर एकटा प्रिपरेशन अलग छै। ओकर ई जे धंधा देख रहल छी समाजमे, ई धंधा नहि छै मानव शरीरके। तो सुखदेव जी महाराज कहै छथिन जे हम 84 लाख जोनी से भटकैत आबि रहल छी और हमर एक बेर जन्म नहि भेल पिताजी, 84 लाख बेर हमर जन्म भेल है कीड़ा मकोड़ा कीट पतंग इत्यादि में, और एक बाद हमरा ई मानव शरीर भेटल है और हमरा है जे मानव शरीर में हमरा अपना आप को उद्धार कऽ लेबाक है, आत्मकल्याण कऽ लेबाक है। ताहि दुआरे हम ककरो बस में नहीं आयब, हमरा जहाँ चाहब जे मोह माया में ग्रस्त करब से नहीं है। तो बहुत रास उदाहरण देलखिन हो, बहुत रास उदाहरण देलखिन जे पहिले ब्रह्मचर्य का पालन करबाक चाही, तहन गृहस्थ जीवन के पालन करबाक चाही, तहन वानप्रस्थी हेबाक चाही, तहन सन्यासी हेबाक चाही। तो कहलखिन ब्रह्मचारी भेलासँ कल्याण होइतै तऽ सबटा नपुंसक के कल्याण भऽ जेतै। डायरेक्ट कहलखिन सुखदेव जी। अगर ब्रह्मचर्य धारण करने से कल्याण हो जाता तो नपुंसकों का कल्याण हो जाता। नपुंसक ब्रह्मचर्य रहे छै। तऽ कहलखिन नहीं गृहस्थ, कहलखिन अगर गृहस्थ जीवन से कल्याण होता तऽ एकटा गिद्ध अपना आँखिक सामने में 10 पीढ़ी देखै छै। गिद्ध जे होइ छै, गिद्ध के अपना आँखिक सामने बेटो के बेटा, ओकरो बेटा, ओकरो एते दिन ओकर औरदा छै। तऽ कहलखिन से यदि होइते, अहाँ जे कहै छी गृहस्थ जीवन बेटा के दर्शन केलासँ, पोता के दर्शन केलासँ कल्याण होइते, तऽ गिद्धे के पहिले कल्याण होइते। तऽ कहलखिन वानप्रस्थी, तऽ कहलखिन यदि वानप्रस्थी भेलासँ कल्याण होइते तऽ जंगलमे रहैवला जे हिरण सब है ओकरे पहिले कल्याण भऽ जेतै। तऽ कहलखिन सन्यास, कहलखिन सन्यास लेलासँ कल्याण होइते तऽ पहिले हाथीके कल्याण भऽ जेतै, ओकरा ककरोसँ मतलब नहि छै। साँढ़के कल्याण भऽ जेतै, एक छत्र सम्राट जे छै ने ओकरा कोनो नहि छै ककरोसँ मतलब। तऽ कहलखिन कल्याण केना हेतै? तऽ कहलखिन कल्याण हेतै भजन केलासँ, कल्याण हेतै भक्ति केलासँ। अगर अहाँ गृहस्थ जीवन में छी, चाहे ब्राह्मण छी, क्षत्रिय छी, वैश्य छी, शूद्र छी, आश्रम मायने नहीं रखे छी अहाँ कोन जाति में छी, मायने ही रखे छी अहाँके हृदय में भक्ति है कि नहीं है। अगर भक्ति है तो सदन कसाई के कल्याण भऽ गेलै, और भक्ति नहीं हो तो रावण के विनाश भऽ गेलै। भक्ति हो तो सुदामा जी के कल्याण भऽ गेलै, और भक्ति नहीं हो तो दुर्योधन के कल्याण नहीं भेलै। ताहि दुआरे जाति मायने नहीं रखे छै, मायने की रखे छै? ई संसार में जे मनुष्य शरीर भगवान हमरा अहाँके देलथि। मुसलमान वंश में रहीम रसखान एहन महात्मा सब भऽ गेलखिन, दरिया साहब एहन भगत भऽ गेलखिन, काला खान एहन भगत भऽ गेलखिन, और ओ सब अपना आप के कल्याण कऽ के राधा गोविंद के भजन कऽ के जीवन के कल्याण कऽ लेलखिन। एहि दुआरे जीवन में अगर भक्ति है तखने कल्याण है। गोस्वामी तुलसीदास जी महाराज कहै छथिन, बारी मथे घृत होय बरु सिकता ते बरु तेल, बिनु हरि भजन न भव तरही यह सिद्धांत अपेल। अहाँ चंदन करी या नहीं करी, अहाँ स्नान करी या नहीं करी, अहाँ व्रत करी या नहीं करी, अहाँ तपस्या करी या नहीं करी, ऐसे कल्याण होय वाला नहीं है। कल्याण कथी से है? जावे जीवन में भजन रूपी अहाँ के धन नहीं है, नाम कीर्तन रूपी धन जावे नहीं है, तावे कल्याण। ई सब सब बाह्य आडंबर छिए। उद्देश्य की छे मानव जीवन के? जे जीवन में परोपकार के भावना आवे, श्रद्धा करुणा के भावना आवे, एक दोसर से प्रेम मैत्री हुए, तखने हेतै जखन भगवान के भजन करबै। अच्छा, विवाह के उद्देश्य की छे? लड़का लड़की के जे विवाह करायल जाइ छै ओहिमे लाखों करोड़ों के एसी दऽ दो दहेज में, लाखों करोड़ों के बुलेट दऽ दो, गाड़ी दऽ दो, दहेज दऽ दो, सामग्री दऽ दो, ओहिसँ सुख हेतै पति पत्नी के जीवन में? पति पत्नी के जीवन में सुख कथी से हेतै? जखन ओकरा दुनू में प्रेम हेतै। और यदि प्रेम नहीं हेतै तऽ तलाक भऽ जाइ छै, कोर्ट तक पहुंच जाइ छै सबटा बात। और ई बाह्य आडम्बर, ई करोड़ों के टेंट, करोड़ों के ई रमझौआ, ई सब बर्बाद भऽ जाइ छै यदि आपस में मैत्री संबंध नहीं भेलै तऽ। ठीक तहिना जीवन में अगर मैत्री संबंध भगवान से नहीं भेल तऽ ई जतेक अहाँके पति पत्नी, सास ससुर, माय बाप, बेटा बेटी, कुटुम्ब, घर, धन संपत्ति, ई सब बर्बाद है। और यदि भक्ति भऽ गेल, ई सब उत्तम भऽ गेल। कियाकि भगत चाहे छै जे हम अपने समान परिवार के बनाबी। यदि भगत के धन संपत्ति भगवान दै छथिन तऽ ओकर सदुपयोग करै छै। सुदामा जी के संपत्ति देलखिन भगवान, विभीषण जी के संपत्ति देलखिन भगवान, तऽ ओहिसँ ओ सदुपयोग केलखिन। उग्रसेन जी महाराज के संपत्ति देलखिन, सदुपयोग केलखिन। और दुर्योधन के देलखिन तो दोसरों के छीन लेलकै ओ। यह अंतर छै भगत में, यह अंतर छै भक्ति में। भक्ति जखन जीवन में आबि जाइ छै तखन व्यक्ति व्यवहार बदलि जाइ छै। जाबे हृदय में भक्ति नहीं है ताबे बाह्य आडंबर अहाँके किछु नहि कऽ सकैए। तऽ केना बुझबै जे अहाँके भक्ति आबि गेल? केना हम अहाँ बुझबै जे हमरा हृदयमे भक्ति महारानी आबि गेल छै? कहलखिन ओकर लक्षण छै। स्वयं भगवान रामचरितमानस में बात कह रहल छै, मम गुण गावत पुलक शरीरा। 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 गद गद गिरा नयन बहनीरा। गद गद गिरा नयन भर जीरा। गद गद गिरा नयन बहनीरा। गद गद गिरा नयन बह गिरा। राम भगति के ते अधिकारी। राम भगति के ते अधिकारी। जिनको सत्संगति अति प्यारी। ओ जिनको सत्संगति अति प्यारी। मम गुण गाव पुलक शरीरा। मम गुण गावत पुलक शरीरा। गद गद गिरा नयन बहनीरा। गद गद गिरा नयन बहनीरा। केना बुझबै भक्ति आबि गेल से केना बुझै छी जे गर्मी आबि गेलै? पसीना चुबऽ लगै छै लोक सर छै और पसीना सुखा गेल, आनंद आनंद। जाड़ होइ छै तऽ की अनुभव? ठंडा लागल, लोक कपड़ा पहिरलक, अरे राम, थरथरा रहलै देह। भक्ति महारानी जखन हृदयमे अबै छथिन तऽ आँखिसँ नोर बहऽ लगै छै। भगवानक चरित्रके सुनि कऽ अपने आप अश्रुधारा अहाँके रोकल नहि हैत। ककरोसँ प्रेम भऽ जाइ छै और जखन वियोग होइ छै तऽ आँखिसँ नोर बहै छै ने? और व्यक्तिके जखन दर्शनो भऽ जाइ छै बहुत दिनका बाद, आँखिसँ नोर बहै छै ने? कहलखिन, ठीक तहिना भक्ति जखन हृदयमे अबै छथिन तऽ भगवानक कथाके सुनि कऽ मम गुण गावत पुलक शरीरा, ई शरीर पुलकित भऽ जाइ छै। गद गद गिरा, वाणी अवरुद्ध भऽ जाइ छै, मुँहसँ आवाज नहि निकलै छै व्यक्ति। नयन बह नीरा, नेत्र से अश्रुधारा बह लगै छै। जेना अहाँ गरम पानिके गरम करबै तऽ ओहिसँ भाफ निकलै छै, निकलै छै ने? ठीक तहिना जखन हृदयमे भक्ति महारानी आबि जाइ छथिन तऽ नेत्र अश्रुधारा बह लगै छै। ताहि दुआरे बार बार सुनैत रहियौ एकरा, बार बार सुनैत। एहिमे मोन कनि कम लगै छै, छटपटी कनि बेसी आबि जाइ छै। नहि आबि जाइ छै? आब अहाँ सोचियौ जे एहन व्यवस्थामे ठीक छै, लोकके लगै छै कनि गर्मी छै, तऽ तखन जंगलमे जाकऽ केना सन्यासी बनल है, वानप्रस्थी बनल है? सोचियौ अहाँ। एतऽ तऽ बड़ा सुन्दर व्यवस्था है। ध्रुव जी महाराजके कोन व्यवस्था रहै, प्रहलाद जीके कोन व्यवस्था रहै, लेकिन तैयो हमरा अहाँके जे समय भऽ गेल। हमसब एक बेर बलिया गाँव के लिए दुर्गा पूजा में 8 बजे भोर में जखन जाइए वेद पाठ करे लए मंदिर पर, ताबे तक अल्लाह रुदल चलैत रहै छलै। 8 बजे भोर में लोक सुतल है, अल्लाह रुदल चलि रहल है। जहन जाइए तऽ कहिए अहाँ सबके, महाराज, हमसब कनिए बाजै छी तऽ कंठ दुखाइए और अहाँ सब भरि दिन भरि राति लगले रहै छी भरि राति। कहलक, जाबे लोक नहि जेतै ताबे थोड़े हमसब छोड़बै। ऑर्केस्ट्रा में देख लियौ, 10 गोटे यदि सामने में बैसल है तऽ चलि रहल है 6 बजे भोर तक। लेकिन यदि कथा में कनिए विलम्ब भऽ जाय तऽ लोक कहै छै, आइ हमर टाइम टेबल गड़बड़ा गेल, कियाकि हमर तऽ टाइम है एकदम टाइम पर चाय पीबैके, एकदम टाइम पर मे भोजन करे। इएह करैत संसारमे तऽ आबि रहल छी जन्म जन्मांतर से। करोड़क करोड़ क्विंटल चाय पी लेलहुँ, करोड़क करोड़ क्विंटल भोजन कऽ लेलहुँ, लेकिन एहि आत्मकल्याण जीवके सत्संग से भऽ रहल छै महाराज। सत्संग के जखन ज्ञान गंगा प्रवाहित हो, तो ओहिमे डुबकी जखन लगबै लए जाए तऽ समयके सीमा नहि हो। चातक पक्षी जकाँ लागल रहै। माछके जेना पानिमे दऽ दियौ तऽ ओकरा कखनो मोन छटपटाइ नहि छै, आनन्दमे डूबल रहल। हंसके सामनेमे दूध राखि देबै तऽ मोन से ओहिमे लागल रहै छै। ठीक तेना जीवनके बना लेबाक चाही। और ई बड़ा दुर्लभ छै। स्वर्गे सत्ये च कैलासे वैकुंठे नास्ति अयम रसः अतः पिबन्तु सद्भाग्या मामा मुंचतु करहि चित। ई जे श्रीमद् भागवत महापुराण के कथा छनि, ई अहाँके स्वर्ग में नहि भेटत। सुखदेव जी महाराज कहै छथिन, स्वर्गे सत्य, सत्यलोक कहल जाइ छै ब्रह्मलोक के, ब्रह्मलोक में नहि भेटत, शिवलोक में नहि भेटत, और एतऽ तक कि अहाँके वैकुंठ में नहि भेटत। ई कतऽ भेटै छै? अस्मिन वै भारते वर्षे, एहि भूमंडल पर प्राप्त हैत। ताहि दुआरे एकरा अतः पिबन्तु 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 ई नहि कहलखिन शृणवन्तु। सुनै लए नहि कहि रहल छथि। की कहि रहल छथि? पीबै लए कहि रहल छथि। अच्छा, माजा शरबत जे नीक लागि जाइ छै तऽ लोकके मोन नहि भरै छै, एक गिलास आओर दहक कनि, एक गिलाससँ नहि भेल होइ छै ने। कोनो चीजसँ इंटरेस्ट भऽ जाय तऽ मोन होइ छै कनि आओर लैतहुँ, कनि कनि आओर दियौ सरकार छै। तऽ कथा सुनैमे की दिक्कत छै? तऽ एहि कानसँ सुनबै, ठीक छै भाई, कानमे छेद भगवान केलखिन ओतनी रहऽ दैथिन, एहिमे एकटा कनि ढक्कन मुन्ना लगा दैथिन जे कथा सुनलाके बाद हमसब एना कऽ मुन्ना दाबि दैथिन। लेकिन एकरा ओपन दी डोर कऽ देलखिन, एहिमे ढक्कन नहि लगेलखिन। अब एहि कानसँ सुनू, एहि कानसँ निकलि जायत। लेकिन यदि ओकरा पी लेबै उठा कऽ तऽ हृदयमे जाकऽ जमा भऽ जाइ छै। तैं कहलखिन अतः पिबन्तु, ई जे भागवत रूपी रस है एकरा पान कऽ लिअ, पी लिअ। स्कूलमे हमरा सबके गुरुजी कहै छलखिन, बच्चा एहि चैप्टरके चाटि ले। आब यदि बच्चा चाटल लिखता ओकरा जी लऽ कऽ कहलखिन, जी के चटनाइके अर्थ नहि छै, ई छै जकरा खूब बढ़िआँ जकाँ घोंकि कऽ पी लिअ, बढ़िआँ जकाँ हृदयंगम कऽ लिअ। बच्चा एहि चैप्टरके तोरा उठा कऽ पी लेनाइ छौ बढ़िआँ जकाँ। आ जे बच्चा ढङ्गसँ पढ़ि लेलक पहिले, ओकरा बुढ़ारी अवस्था तक ज्ञान रहै छै। आ नहि नोटबुक देख देख के यदि अहाँ परीक्षा पास कऽ लेब तो अहाँके नॉलेज बेसी टाइम तक नहि रहत। टेक्स्ट बुक आधार पर व्यक्तिके से ज्ञान अर्जन करबाक छै। किछु व्यक्ति भागवत कथा अपन नोट डायरी बुक बना लै छथि, अपन कऽ लै छथि कथा। लेकिन ई नोट डायरी बनेलासँ नहि ने काज चलतै यौ। एहिके लेल अहाँके पढ़ऽ पड़त ने, एकरा गुरु लगमे ने जाय पड़त। और जखन गुरु विद्या जखन अहाँ लगमे आबि जायत, ओकर महाराज ज्ञान एकटा अलौकिक महत्व छै। ताहि दुआरे सुखदेव जी महाराज सेहो सभामे एलखिन। 16 वर्षक अवस्था छनि सुखदेव जी के। तत्रायो षोडश वार्षिकस्तदा व्यासात्मजो ज्ञान महावधि चंद्रमा कथावसाने निज लाभ पूर्ण प्रेमना पठन भागवतम शनैः शनैः। 16 वर्षक अवस्था छनि सुखदेव जी महाराज के। केश नमहर नमहर, घुंघरल घुंघरल केश, एकटा कॉपीन पहिरने केवल रहै छै। शरीर पर दुएटा आवरण छनि सुखदेव जी के, या तऽ केश से आधा शरीर झाँपल छनि या तऽ एकटा बिष्ठी पहिरने छै। सुखदेव जी महाराज के सब गोटे स्वागत केलखिन। और सुखदेव जी कहै छथिन जे जमराज जमदूत से कहलखिन ई बात। जमराज जमदूत से की कहै छथिन? जे जिह्वान भक्ति भगवद गुण नाम ध्येयम चेतश्च न स्मरति तच्चरणारविंदम। एहि जगत में वह व्यक्ति के जाके पकड़ब जे व्यक्ति भगवान के भजन से विमुख छै। भज धातु छै, भजन मने ई सबटा, ई जतेक अहाँ कथा कीर्तन इत्यादि नाम जब सब भजन में आबि जाइ छै। भगवान के जखन भजन करबनि, भक्ति करबै तऽ 9 प्रकार के भक्ति छथिन। ओहिमे पहिलुक भक्ति छै कथा सुननाइ, दोसर भक्ति छै कीर्तन केनाइ, तेसर भक्ति छै स्मरण केनाइ, चारिम भक्ति छै वंदन केनाइ, अर्चन केनाइ, सख्य भक्ति, दास भक्ति, आत्मनिवेदन भक्ति। ई जे भक्ति छै एहिमे सबसँ पहिलुक भक्ति छथिन कथा सुननाइ। जाने बिनु नहीं होय प्रतीति, जाबे हम सुनबै नहि ताबे हम बुझबै केना। जेना एजुकेशन मेथड छै, स्कूलमे एडमिशन करायल जाइ छै बच्चाके, तऽ पहिले गुरुजी खाली ओकरा सुनबै छथिन, बौआ पढ़ो, दू कन दू, दू दूना चारि, दू तिया छओ, दू चौका आठ, 1 2 3 4 5 6 7 8 इत्यादि। एहि तरहे ओकरा पढ़ायल जाइ छै। बच्चा सुनि रहल है एखन खाली। श्रवण भक्ति एजुकेशन मेथड चारिटा छै। श्रवण, और जखन बच्चाके सुनऽ लगै छै बच्चा, तऽ बच्चा कहल जाइ छै लिखू, लेखन। लेखन के बाद बच्चाके कहल जाइ छै, बच्चा आब अहाँ पाठन करू, एकर पठन करू, एकरा पढ़ियौ, वाचन करियौ एकरा। ई जे चारिटा प्रक्रिया छै एजुकेशन के, ताहिमे सबसँ पहिलुक प्रक्रिया की छै? श्रवण। जखन सुनबै तखने याद रहत। जाने बिनु नहीं होई प्रतीति, बिनु प्रतीति होहि नहीं प्रीति, प्रीति बिना नहीं भगति दृढ़ाई, जिम खगेश जल के चिकनाई। ई जखन प्रेम भऽ जाइ छै सुनैत सुनैत, तखन व्यक्तिक अगाध ओहिके प्रति श्रद्धा आबि जाइ छै। भगवानक कथा सुनबै तऽ हृदयमे श्रद्धा प्रकट हैत। साधु संत महात्मा, हुनका प्रति प्रेम प्रकट हैत। अच्छा, जेना गंगा जी जाइ छियै गंगा स्नान करे, और गंगा के महिमा नहीं बुझल है, गंगा में स्नान करे के नियम नहीं बुझल है, तो ओ फल नहीं भेटत जे भेटबाक चाही। भेटतै? अग्नि में हवन केला से बड़ पुण्य होइ छै, तऽ ओकर तरीका, ओकर विधि, ओकर नियम सबटा बुझऽ पड़तै ने कि केना कऽ देबाक चाही। ओकर मुद्रा छै, केना हाथमे आहुति लेबाक चाही, ओकर मुद्रा छै। आ किछुके देखबै छीटैत रहत, छिटलासँ तऽ नहि हेतै। ई ई ई जे ई जे स्वरूप छै ने, ई मृगके मृगके मुँह छै, एना रहै छै। लेकिन आहुति केना देबाक चाही? तऽ जेना हिरणके मुँह रहै छै, तहिना व्यक्तिके हाथ बना लेबाक छै। अच्छा, ककरो जे खुएबै सामने वाला व्यक्तिके, तऽ हाथ केना बनेबै? तहिना कर खुआबऽ पड़त। तऽ बुझियौ जे हम अग्नि देवताके भोजन करा रहल छियै। जेना माय बच्चाके कौर दै छथिन, ठीक तहिना अग्निमे हवन देबा, एना ओकरा जे कहबै ले फेंक देबै, ओनामे तऽ मुँह नहि जेतै, एकटा आठटा दाना जेतै। ई जखन सुनि लेबै तखन अहाँके ज्ञान भैत, श्रद्धा हैत। गंगा जी के जाके पहले दंडवत प्रणाम करबाक चाही, ओहिके बाद गंगा जी के प्रार्थना करबाक चाही, गंगा के जल के आचमन करबाक चाही 3 बेर, ओहिके बाद गंगा जी के जल के मस्तक पर लेबाक चाही, गंगा जी से निवेदन करबाक चाही जे हे गंगे, हम स्नान करऽ चाहै छी, अहाँके कष्ट हैत, हमरा क्षमा करब। एहि तरह निवेदन कऽ के तखन गंगा में प्रवेश करबाक चाही, तऽ ओकर समुचित फल भेटतै। गंगा में कपड़ा धोए वाला, गंगा में मल त्याग करे वाला, गंगा में मूत्र त्याग करे वाला, गंगा में कफ थूक इत्यादि त्याग करे वाला के स्कंद पुराण में देलखिन ब्रह्म हत्या के समान दोष लग जाइ छै। गंगा जी में स्नान करे ले जाओ तो सीधे जाओ, डुबकी लगा के बाहर आओ, बेसी देहात के मौजे के काज नहीं छै। अगर शरीर के मल के त्याग करबे तो दोष लग जाए। ई सब नियम छै। जाबे नहीं सुनबे, अच्छा कहबे हमरा तो नहीं बुझल रहा, तो नहीं बुझल रहा तैसे नहीं है, पाप लगबे करत। किछु व्यक्ति कहि दै छै हमरा बुझले नहि, नहीं बुझल तऽ नहीं लागत, लेकिन से नहीं छै। अग्नि करेंट अहाँके नहियो बुझल तऽ लगबे करत। करेंट अहाँके नहीं बुझल, करेंट के तार छियै, सटतै तऽ लगतै कि नहि? धर्म अग्नि छियै, धर्म बिजली छियै। अहाँ कहबै नहि बुझल रहै, हम गोली चला देलियै, एकरा लागि गेलै गोली, ताहिसँ नहि हैत, फांसी हेबे करत। यदि अहाँके द्वारा नहि जे कखनो कालके राइफलके मजितो कालमे गोली चलि जाइ छै आ ककरो लागि गेल, लागि गेल तऽ यदि ओकर मौत भेलै तऽ सजा तऽ हेबे करत भाई। ई तऽ थोड़े हेतै सरकारके जे गलती से चल गया, से तऽ नहि। जखन जानवरों के मारला पर में व्यक्ति के सजा भऽ जाइ छै। सलमान खान हिरण पर में गोली चला देलकै। हम साथ साथ है फिल्म के शूटिंग होइत रहे और ओहि काल में हुनका जे छै से शौक भऽ गेलनि कनि हिरण, हिरण वाला सीन सब रहे, मारि देलखिन। अहाँ बुझिते छी, एतेक पैघ बॉलीवुड के एक्टर भेलाके बाद कतेक वर्ष जेल में रहऽ पड़लै। तऽ ताहि दुआरे तऽ ई तऽ चलू भाई, एतऽ यदि कनि रुपैआ देलियै तऽ बचि गेलहुँ अहाँ, लेकिन ओतऽ नहि बचि सकै छी अहाँ। ओतऽ पक्षपात नहि चलै छै, ओतऽ ओतऽ घूस नहि चलै छै ओतऽ। ताहि दुआरे जीवन सत्संग में व्यतीत करबाक छै व्यक्तिके। और सब गोटे दू बेर भगवान के नाम कीर्तन करैत भागवत भगवान में प्रवेश करी। राम राघव राम राघव राम राघव रक्षमा। राम राघव राम राघव राम राघव रक्षमा। कृष्ण केशव कृष्ण केशव कृष्ण केशव पाहि मां। कृष्ण केशव कृष्ण केशव कृष्ण केशव पाहि मां। राम राघव राम राघव राम राघव रक्ष मां। राम राघव राम राघव राम राघव रक्ष मां। कृष्ण केशव कृष्ण केशव कृष्ण केशव पाहि मां। कृष्ण केशव कृष्ण केशव कृष्ण केशव पाहि मां। राधे। जय जय राम राघव राम राघव राम राघव रक्षमा। राम राघव राम राघव राम राघव रक्ष मां। कृष्ण केशव कृष्ण केशव कृष्ण केशव पाहि मां। कृष्ण केशव कृष्ण केशव कृष्ण केशव पाहि मां। राम राघव राम राघव राम राघव रक्ष मां। राम राघव राम राघव राम राघव रक्ष मां। राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे। जय जय। राधे श्यामा राधे श्यामा श्याम श्यामा राधे राधे। राम राघव राम राघव राम राघव रक्ष मां। पाहि मां। कृष्ण केशव, कृष्ण केशव, कृष्ण केशव पाहि मां। हरि बोल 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 हरि बोल। हरि बोल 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 हरि बोल। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। हरि बोल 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 टोन। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। जगति सुख कथा तो निर्मलम नास्ति किंचित, पिब पर सुख हेतो द्वादश स्कंध सारम। एहि संसार में सूत जी महाराज कहै छथिन जे सुख शास्त्र से अधिक पवित्र और कोनो वस्तु नहीं है। यदि अहाँ चाहै छी जे परमानंद के प्राप्ति हुए तो पीब पर सुख हेतो द्वादश स्कंध सारम। श्रीमद् भागवत महापुराण में 18,000 श्लोक, द्वादश स्कंध, 335 अध्याय। सुखदेव जी राजा परीक्षित के कथा सुना रहल छथिन। यह संवाद छै। ओना कथा कतेक जगह चलि रहल छै। सूत जी महाराज शौनक जी के सुना रहल छथिन, मैत्रेय जी विदुर जी महाराज के सुना रहल छथिन, भगवान उद्धव जी के सुना रहल छथिन, शेषनाग भगवान सनकादिक ऋषि के सुना रहल छथिन, ब्रह्मा जी देवर्षि नारद जी के सुना रहल छथिन। अनेक जगह नर नारायण देवर्षि नारद जी के कथा सुना रहल छथिन और सुखदेव जी महाराज राजा परीक्षित के सुना रहल। ई एतेक जगह कथा चलि रहल छै भागवत में। ताहि दुआरे अहाँके लागत जे कतऽ से प्रारंभ कतऽ अंत छै पते नहि चलत, पते नहि चलै छै। महर्षि वेदव्यास जी महाराज 3टा श्लोक में मंगलाचरण केलखिन भगवान के। और सब गोटे मंगलाचरण भगवान के करी। मंगलाचरण ग्रंथ के प्रारंभ कयल जाइ छै। मंगलाचरण कऽ के कोनो भी नीक काज करी या जे कोनो काज करी तऽ भगवान अपन अपन इष्ट देवता के लोक मनाबै छथि और हुनकर यदि कृपा भऽ गेल तऽ ओहि काजमे सिद्धि लोक के भेट जाइ छै। तऽ महर्षि व्यास जी अपन इष्ट देवता के मना रहल छथि। जन्माद्यस्य तोन्वयादितरतस चार्ते सुभेग्य स्वराट तेने ब्रह्म हृदय आदि कवये मुह्यन्ति यत सूरयः। जन्माद्यस्य वेदांत के प्रथम सूत्र के नाम छियै अथातो ब्रह्म जिज्ञासा। वेदांत में जे मंगलाचरण केलखिन है महर्षि व्यास जी, वेदांत हुनके छियनि व्यास जी के रचना। तो पहिलुक सूत्र छी अथातो ब्रह्म जिज्ञासा। ब्रह्म क्या है इसकी जिज्ञासा, अथातो धर्म जिज्ञासा। और दोसर सूत्र के नाम छी जन्माद्यस्य यतः। ओतऽ सो दोसर सूत्र के आनि के और व्यास जी महाराज एतऽ रचना कऽ रहल छथि। ई शिक्षा दऽ रहल छथि हमरा सबके जे भागवत वेदे से प्रकट छथि, जेना दूध से घी प्रकट होइ छै तहिना। अच्छा, दूध के एक एक बूंद में घी छै ने, लेकिन देखाइ तऽ नहि पड़ै छै, तऽ ओहिके लेल परिश्रम करऽ पड़ै छै घी के निकाले के लेल। तहिना वेद से भागवत प्रकट भेलथि ने, जेना समुद्र मंथन भेलै तऽ अमृत प्रकट भेलखिन। अब जाउ समुद्र में ताके के लेल तऽ अहाँके नून भेटत, शंख भेटत, डोका काकोर सब भेटत, सीप मोती सब भेटत। भेटत कि नहि भेटत? तऽ ओहिके लेल तऽ मंथन करऽ पड़ै छै ने, ओहिके लेल तऽ लगै छै कनि समय। राधे। तऽ कहै छथिन जे मंथन करऽ पड़ै छै। जखन दूधके मंथन कयल जाइ छै तखन ओहिसँ माखन प्रकट होइ छै, माखनके मंथन होइ छै तऽ घी प्रकट होइ छै। एहिना प्रक्रिया छै। तहिना वेदके जखन ब्रह्मा जी मंथन केलखिन तऽ भागवत रूपी फल ओहिसँ प्रकट, भागवत रूपी माखन प्रकट भेलखिन। तऽ जन्माद्यस्य यतः जन्मादि विकार रहित से भगवान जे छै तो जन्मादि विकार से रहित छै। मतलब हमर अहाँके जे जन्म होइए तऽ जन्मोमे कष्ट होइए, आ मरै छी तहियोमे कष्ट होइए, होइ छै ने? जन्मत मरत दुसह दुख होइ। लेकिन भगवानके जखन जन्म होइ छनि तखन बधैया होइ छै, आ भगवान जखन जाय लगै छथिन तखनो उत्सव होइ छै। तऽ भगवानके प्रत्येक क्रिया गमनम मधुरम वचनम मधुरम, भगवानके गेनाइ सेहो मधुर आ भगवानके एनाइ सेहो मधुर। आब जाहि दिन विसर्जन हेतै ताहि दिन उत्सव मनायब सब गोटे, आ जाहि दिन आगमन हेतै ने ओहो दिन सब गोटे उत्सव मनेलहुँ बसकटी कऽ कऽ, है छै ने? तऽ भगवानके प्रत्येक क्रिया मंगल होइ छै। जन्माद्यस्य तोन्वयादि तरतः चार्थे सुभिज्ञ स्वराट, कियाकि भगवान के अपना निजी स्वार्थ नहीं छै। भगवान के स्वार्थ की छै? भगवान के प्रत्येक क्रिया मंगल छै। चार्थे सुभिज्ञ स्वराट, भगवान भगत का आनंद दै के लेल अबै छथिन। तेने ब्रह्म हृदय आदि कवै मुह्यन्ति यत सूरयः। भगवान संकल्प मात्र से ब्रह्मा जी के प्रकट केलखिन। ब्रह्मा जी के हृदय में भगवान वेद के ज्ञान भरि देलखिन, लेकिन ताहि के बावजूद हुनकर जे लीला माया छनि से ब्रह्मा जी नहि बुझै छथिन। ब्रह्मा जी के मोह भऽ जाइ छै आ ब्रह्मा जी आबि कऽ ग्वाल बाल के हरण कऽ लेलखिन जमुना जी के कात में, कियाकि मोह भेलनि जे कृष्ण नहि, ई भगवान नहि छियै, आनंद बाबा के बेटा छियै। मोहयंती यत सूरय, जे देवता संग संग भगवान के चलै छथिन। आब सत्यनारायण भगवान के पूजा करबनि तऽ इंद्रादि 10 दिक आह्वान करबनि कि नहि करबनि? तऽ एकटा नारायण यदि एतथि तऽ आदि पुरुष अनादि पुरुष लक्ष्मी सरस्वती सूर्यादि पंच देवता भगवान विष्णु इंद्रादि 10 दिक सूर्यादि नवग्रह विनायक आदि पंचक सहित ससित राम लक्ष्मण हनुमान जी एतेक देवता हुनका संग आबि रहल छथिन। ओ इंद्र भगवान के नहीं चिन्ह सकलखिन। जाकि इंद्र पूजा के यज्ञ बंद करवेलखिन भगवान, तो ब्रजमंडल के आदेश दिलखिन सांवर्तक में के ब्रजमंडल के डुबाइए दियो, ई कृष्ण हमर पूजा बंद करवा दिले। तो नहीं बुझ सकलखिन भगवान के। तो जखन इंद्र भगवान के महिमा के नहीं बुझ पाबै छथिन, जखन ब्रह्मा जी नहीं बुझ पाबै छथिन, तो हमरा सब सनक सामान्य व्यक्ति की बुझथिन? तखन जे ककरो डिस्कस करे देखिए ने, तो ओहि भीड़ में नहीं जाए मारि करे ले। भगवान भगवती के प्रति जे देखिए ककरो मारि तारि करे, ओहिमे नहीं जाए, निकलि जाए ओतऽसँ, कियाकि बुझिए एकरा लग ज्ञान नहीं छै। केओ कहत हमर भगवान पैघ छथुन, तऽ केओ कहत हमर भगवान पैघ छथुन, केओ हमर भगवान पैघ छथुन। अरे भाई, जकरा अपना माता पिता से अगाध प्रेम हेतै ने, ओ संसार के सभक माय बाप के इज्जत करते हो, और जकरा अपना माता पिता से प्रेम नहीं हेतै, ओ ककरो कोनो भी माय बाप के इज्जत नहीं करते हो। बात बुझि रहल छियै? यदि अहाँके अपन इष्ट बड प्रिय छथि तऽ संसार के जतेक इष्ट छथिन से अहींके इष्ट से प्रकट छथि ने यौ। ई भावना रखबाक चाही कि नहि रखबाक चाही? तैं नहि कोनो शास्त्र के निंदा, नहि कोनो देवता के निंदा। गोस्वामी तुलसीदास जी महाराज विनय पत्रिका में सबके आदर केलखिन, सबके वंदना केलखिन। गणेश जी के वंदना, गंगा जी के वंदना, सूर्य वंदना, जमुना जी के वंदना, लक्ष्मी नारायण के वंदना, गौरी शंकर बाबा के वंदना, ब्रह्मा जी के वंदना, कामधेनु गैया के वंदना, संत के वंदना। लेकिन वंदना तो सबक करै छथिन, आ मांगे की छथिन? मांगत तुलसीदास कर जोरे, बसहु राम सिय मानस मोरे। पूजा हम सबक कर रहल छी, लेकिन प्रेम हमरा अपन इष्ट से हुए, प्रेम हमरा अपना इष्ट से हुए। ताहि दुआरे एकेटा वरदान हमरा सबके दिअ, बस इतनी मांगै छथिन महाराज। पवन तनय संकट हरण मंगल मूर्ति रूप, राम लखन सीता सहित हृदय बसहु सुरभूप। सियावर रामचंद्र की जय हो। तेने ब्रह्म हृदय आदि कवि मुह्यंती यत सूर्य। यहाँ देवता सब चकित भए छथि भगवान के लीला से। जेना जल में कखनो के आभास होइ छै, अहाँ जइयौ राति के चंद्रमा उगल छथिन और राति में जइयौ पोखरि के कात में, लागत की जे पानि में करंट चमकि रहल छै, बिजली छै, छै ने? कहलखिन बिजली नहि छियै, भ्रम भऽ रहल है। यद्यपि अग्नि के निवास स्थान 3 ठाम छनि, बडवानल, दावानल जठराग्नि, जठरानल अग्नि 3 जगह पर निवास करै छथिन, पेट में, ढोरी के नीचा, ई भेल जठराग्नि। बडवाग्नि भेल जे समुद्र में पायल जाइ छथिन, लहर में लहर टकरा के अग्नि प्रकट भऽ जाइ छै। और एकटा अग्नि जंगल में होइ छथिन जकरा दावाग्नि कहल जाइ छै, लकड़ी से लकड़ी घर्षण भेला पर आगि चिंगारी प्रकट भेल, पूरा जंगल के राख कऽ दै छै। जेना एमेजॉन जंगल छै, ओहि जंगल में हरदम आगे लगैत रहै छै। विश्व के सबसे नमहर जंगल एमेजॉन, और ओहिमे हरदम आगि लगिते रहै छै। तऽ अग्नि के निवास 3 स्थान पर मे छनि। जेना कखनो के एन एच रोड पर मे जाओ, रौद अखन बड़ा भयंकर रौद छै, तऽ लागत जे पानि छिलकि रहल छै। कतौ अहाँ देखबै दूर मे तऽ लागत जे रोड पर पानि छल छल कऽ रहल छै, लेकिन ओ पानि नहि छियै, सूर्य के किरण के कारण जे परावर्तित किरण के जे अहाँ देख रहल छियै, ताहि दुआरे लागि रहल जे पानि छै। तऽ जल में स्थल का, स्थल में जल का, और सूर्य में भी भूमि का। अहाँ सूर्य भगवान दिस तकियौन कनि बड़ा एहि ढंग से, एना के बड़ा हल्का छेद से, तऽ लागत जे सूर्य भगवान के बीच में ने भूमि के दर्शन भऽ रहल, पानिक दर्शन भऽ रहल। सूर्य भगवान के देखैयो के प्रक्रिया छनि, एहि तरह भगवान सूर्य भगवान के जखन देखल जाइ छनि, ई प्रक्रिया छै, हल्का छेद से देखबाक छै। लेकिन दू समय में सूर्य भगवान के दर्शन नहीं करबाक चाही। कहलखिन प्रातः काल के जे सूर्य छथिन हुनका से नैर से नैर नहीं मिलावी, और सायंकालीन सूर्य अस्त होई काल में सूर्य के ई दूटा, ओहिके बाद सूर्य भगवान के दर्शन करबाक चाही। ई नियम देलखिन शास्त्र के। तो भगवान एहन जे भगवान जे अखिल जगत के नियंता छथि, जे सभक स्वामी छियै, हुनका सत्य कहि के व्यास जी महाराज प्रणाम कऽ रहल छथिन। सत्यम परम धीमहि, सत्यम परम धीमहि, सत्य के प्रणाम केलखिन है, कियाकि अखिल जगत ई संपूर्ण जगत सत्य में निवास करै छथि। सत्य से राम प्रकट होइ छथि, सत्य से कृष्ण प्रकट होइ छथि, सत्य से दुर्गा प्रकट होइ छथि, सत्य से महादेव प्रकट होइ छथि। संपूर्ण देवता के अक्षय कोश के नाम छनि सत्य। जेना हमर अहाँके निर्माण कतऽ से होइए? ई धरती से होइए। एहि धरतीये से समस्त जीव के निर्माण होइ छै, चर अचर के निर्माण होइ छै, तहिना सत्य से समस्त जगत के निर्माण होइ छै। बोले प्रेम से सत्य भगवान की जय हो। ताहि दुआरे नारायण में सत्य लागि जाइ छै। एहन जे भगवान हुनका प्रणाम केलखिन हेँ। सत्यम श्री कृष्णम सच्चिदानंदम परम परमेश्वरम धीमहि ध्यायामि नमामि प्रणमामि। धीमहि मने की होइ छै? प्रणाम करता हूं। गायत्री मंत्र में धीमहि शब्द छै ने, तो धीमहि मने की होइ छै? उस परम परमेश्वर को हम लोग प्रणाम करते हैं, आदि शक्ति को प्रणाम करते हैं। ताहि दुआरे धीमहि शब्द लागि गेलै महाराज। ई जे भागवत छै, ई अनमोल ग्रंथ छियै, लेकिन एकर अधिकारी के तो कहलखिन निर्मत्सरा नाम सताम, जिनका जीवन में द्वेष भाव नहीं छनि, ककरो से ईर्ष्या नहीं छनि, वह व्यक्ति एकर वास्तविक में अधिकारी छै। अगर हृदय में अहाँके दुश्मनी चलि रहल है, अगर द्वेष चलि रहल है ककरो प्रति, तऽ तखन एकर वास्तविक में अहाँके जे उतरबाक चाही से नहि उतरत। यदि कतौ एक बूंद छेद छै एको रति, ओहि पात पर में जल देबै तऽ नीचा खसि पड़तै ने। बड सुंदर अहाँके घैला है, कतौ छेद छै तऽ भरि दिन पानि राखू और साँझमे आओ तऽ पानि लीक कऽ जायत सबटा, नहि भऽ जाइ छै? तऽ जीवन में यदि अहाँके ईर्ष्याके भाव है, मत्सर भाव, मत्सर ककरा कहै छै? हमरा से आगू केना बढ़ि गेल, मत्तः अग्रे सरति, ये हमसे आगे कैसे बढ़ गया। और ई जे कंपटीशन के भाव छै, आपसी तालमेल के भाव यदि अहाँ नहि बैसेबै तऽ जीवन चक्र नहि चलत अहाँके। हमसे आगे कैसे बढ़ गया, एक दोसर से दुश्मनी भऽ जाइ छै व्यक्ति के। और द्वेष जे छै संसार के समस्त अवगुण के जन्म दऽ दै छै। ताहि दुआरे ई परम धर्म छियै। धर्म प्रोजित कैतवः, ई कपट रहित धर्म छियै। तऽ भागवती में दुश्मनी नहि राखी। और यदि ककरो से दुश्मनी करबै अहाँ तऽ भगवाने से दुश्मनी हैत अहाँके, कियाकि जाबे भगवान ओकरा शरीर में नहि रहथिन ताबे ओकर अस्तित्व की छै? अस्तित्व छै तऽ दुश्मनी ककरा से? मरलाके बाद लोकके दुश्मनी होइ छै, मरलाके बाद जाइ छै लोक गोली मारै लए। एकर अर्थ की छै जे प्रेमो है तऽ भगवाने से है और दुश्मनियो है तऽ तऽ प्रेमे किया नहि करी भाय, दुश्मनी किया करी? कियाकि प्रेमे के भूखल तऽ भगवान छै। श्रीमद् भागवते महामुनि कृते, महर्षि व्यास जी भागवत धर्म के प्रकट कऽ के एक कलयुगी व्यक्ति के कल्याण कऽ देलखिन। जे केओ एहि भागवत के आश्रय लेते हुनकर कल्याण भऽ जेतनि सर्वविध। भागवत के खूबी की छै? भगवान कहै छथिन व्यास जी जे अखन लोक सुनलथि नहि, सुनैके कामना केलथि। ई 2 साल से भागवत ठीक होइत रहे, 2 साल से रायस भाई कहैत रहथि हमरा, लेकिन ई नहि कहैत रहथि जे राधे ई तार बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। कखनो एतुका छोड़ि दैया तऽ कखनो एतुका छोड़ि दैया, एहि सब पर ध्यान राखू कनि। 2 साल से तकरीबन ठीक होइत रहे कथा। रायस में कहैत रहे जे कथा हेतै फलाना दिन हेतै, लेकिन ई नहि कहै जे कतऽ हेतै। लेकिन होइत होइत भगवान के जखन कृपा भेलनि तऽ भगवान जे दिन चाहै छथिन वएह दिन होइ छै। ठीक है, तऽ ताहि दुआरे सद्यो हृदय वरुध्यते कृत भी, जे दिन व्यक्ति मन में सोचै छै जे हमरा भगवानक कथा सुनबाक है, हमरा इच्छा भऽ रहल है भगवान कथा सुना दैते, वएह दिन राधा कृष्ण भगवान हृदय में जाके बैस जाइ छथिन। वएह दिन जे दिन से लोक नीक चीज के कामना करै छै ने, ओकर फल वएह दिन भेट जाइ छै। आ कलयुग के तऽ महाराज बड़ा ई कलयुग के तऽ वरदान छनि, मानस पुण्य हो ही नहीं पापा। एहि कलयुग में नीक चीज अहाँ जे सोचबै ने, ओकर पुण्य अहाँके बिना केनहियो भेट जायत, से केवल सोचला से। हमहूँ जैतहुँ सिमरिया, कनि सिमरिया के फल भेट गेल, हमहूँ यज्ञ करितहुँ। लेकिन कलयुग के लोग बुधियारो होइ छै बड़ा। एकठाम व्यास जी एहिना कहैत रहथिन, एकटा सेठ बड़ा कंजूस, ओ सुनि लेलखिन जखन मानस पुण्य हो ही नहीं पापा, सोचले से जखन पुण्य होइ छै तखन करबाक नहि है। तऽ गामक लोक सबके बैसार कऽ लै छलखिन जे हमरा इच्छा है जवार करबाके फलाना दिन। फेर जखन डेट बीत जाय तऽ कहथिन अगिला महीना। और एहि तरहे ओ कम से कम 20 बेर बजलखिन जे जवार करबाके, तखन लोक सब बुझि गेलै झूठे बाजि जाइ। तऽ लोक सब कहलकनि जे यदि अहाँके नहि करबाके तऽ ई एना अहाँ पंचायती किया बैसा रहल छियै, लोकके मीटिंग अनेरो समय बर्बाद करै छी अहाँ। कहलखिन यौ ओहिमे हमर दोख नहि है, व्यास जी कहने रहथिन जे अगर सोचबो करबै तऽ अहाँके पुण्य भऽ जायत। एकर अर्थ ई नहि आब खाली सोचैत रही आ करी नहि। हाँ, बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। तो सद्यो हृदय वरुध्यते, सद्य हृदय में आबि कऽ भगवान अवरुद्ध भऽ जाइ छथिन, बंद भऽ जाइ छथिन। शुश्रूष भी सुनने की इच्छा मात्र से ही तत्क्षणात तत्क्षण भगवान हृदय में आबि कऽ बैस जाइ छथिन। ताहि दुआरे अपना मोने मोन कहैत रहिए, भगवान हमरो कथा सुना दिया, हमरो कथा सुना दिया। एक न एक दिन भगवान जरूर सुना देते। निगम कल्प तरोर गलितम फलम। ई जे भागवत छथिन, ई भागवत अपने मुने नहीं एलखिन संसार में, ई हाथों हाथ एलखिन। नारायण के जखन कृपा भेलनि तखन ब्रह्मा जी के देलखिन ई भागवत रूपी फल। और ब्रह्मा जी के जखन दया लगलनि तऽ देवर्षि नारद जी के देलखिन। यह परिपक्व फल देवर्षि नारद जी महर्षि वेद व्यास जी के प्रदान केलखिन। और महर्षि व्यास जी अपन प्रिय पुत्र सुखदेव जी महाराज के प्रदान केलखिन। सुखदेव जी महाराज राजा परीक्षित और सूत जी महाराज के प्रदान केलखिन। सूत जी महाराज 88,000 महात्मा सहित सौनक जी महाराज के प्रदान केलखिन। और 88,000 महात्मा के माध्यम से इस जगत में या देवर्षि नारद बाबा के माध्यम से जे संप्रदाय में हम सब छी, एहि संप्रदाय के नाम छी निम्बार्क संप्रदाय। भारत के सबसे प्राचीन संप्रदाय के नाम छी निम्बार्क संप्रदाय, सबसे प्राचीन निम्बार्क संप्रदाय के आचार्य छथिन देवर्षि नारद बाबा। देवर्षि नारद जी कृपा क के यहाँ भागवत भगवान निम्बार्क भगवान के दिलखिन। निम्बार्क भगवान के कृपा से यह भागवत हमर गुरु महाराज के प्राप्त भेलनि जे सामने में विराजमान छथि। और गुरु जी महाराज के अहेतुकी कृपा एहि दास पर भेलनि और एहि माध्यम से सब गोटे एहि दिव्य भागवत कथाके रसास्वादन कऽ रहल छी। यद्यपि हम एहि भागवतके अधिकारी नहि छी, हमसब तऽ एते पापी छी जे भागवतके छुबाको नहि चाही हमरा सबके, लेकिन गुरुजीके आदेश छनि, पूज्य पिताजीके आदेश छनि, ताहि दुआरे काज कऽ रहल छी। नहि तऽ एतेक जीवनमे पाप करै छी हमसब। भागवत तऽ अद्भुत छथिन, निर्मल छथिन। एहि तरहे ई भागवत एहि संसारमे एलखिन। सुखदेव जी महाराजके जखन कृपा भऽ गेलनि तऽ भागवत आओर बेसी मीठ भऽ गेलखिन, आओर ज्यादा मीठ भऽ गेलखिन, रसमय भऽ गेलखिन। भागवत रूपी रसमे मिश्री मिला देलखिन। जेना लोक जूस बनबै छै ने, तऽ जूसमे कनि लोक चीनी दऽ देलक, कनि काजू दऽ देलक, कनि किशमिश दऽ देलक, दऽ दै छै ने लोक, कनि खोआ दऽ देलक कनि ओहिमे, ओ आओर मीठ भऽ जाइ छै। तहिना मीठ तऽ रहबे करथिन ई, सुखदेव जी महाराज जखन कृपा केलखिन तऽ आओर बेसी मधुर भऽ गेलखिन। आब ई भागवत के रस तैयार भऽ गेलै। आब एकर अधिकारी के ककरा सबके बाँटल जाय ई रस? ई जे माजा छै, ई रस ककरा पियल जाय, ई शरबत ककरा पियल जाय? तऽ कहलखिन 2 गोटे के केवल पियल जाय, कियाकि 2 गोटे एकरा राखि सकै छथि, बेसी लोक नहि। ई 2 गोटे के छिया? तऽ कहलखिन रसिकाह भूमि भावुकाह, जे व्यक्ति भावुक व्यक्ति छथि आ जे रसिक व्यक्ति छथि। जेना मिश्री के ढेला खसलै नीचा तऽ चुट्टी के हकार नहि देबऽ पड़ै छै, चुट्टी अपने पहुँच जाइ छै ने। फूल खिललै तऽ मधुमाछी के अहाँके हकार नहि देबऽ पड़त, आइए आइए गुलाब का फूल आ गया, ओ अपने पहुँच जेतै। एहिके लेल हकार नहि पड़ै छै महाराज। ई हकार तऽ फॉर्मेलिटी छियै जे हमरा अहाँके समाजमे देल जाइ छै। जिनका वास्तविकमे प्रेम हेतनि भगवानक कथामे, ओ अपने आप पहुँच जेथिन महाराज। सुखदेव जी महाराज सुना रहल छथिन राजा परीक्षित के, आ ओहि जगह पर अनेरो समस्त ऋषि मुनि महात्मा पहुँच गेलखिन कि नहि पहुँच गेलखिन? नहि ई लाउड स्पीकर के ओहि टाइम में समय रहे, नहि मोबाइल के समय रहे, लेकिन अचानक सब एक दोसर के मुंह से सुनलखिन, सब दौड़ गेलखिन। और आइ अहाँ 5 बेर हकार देबै, समय भऽ गेल। उचित चीज कथा से पहिले अयबाक चाही, लेकिन एतेक कहला के बादो उतनी व्यक्ति एतै जिनका हृदय में रस छनि, ओ रसिक छथि, आ जिनका भावना छनि। जकरा रस रहै छै, प्रेम रहै छै, ओकरा जे कनियो टा के पान पात भेट जाइ छै ने, तऽ ओकर लगा कऽ चून एकटा सुपारी दऽ कऽ लऽ लेलक, नहि दऽ दै छै, कनियो टा के पान छोला दऽ दै छै। और जकरा प्रेम नहि छै तकरा यदि बढ़ियों से लगा कऽ देबै तऽ ओ आनंद नहि लै। और यदि अहाँ ओकरा जबरदस्ती शरबत पिएबै अहाँ, और जकरा मोन नहि छै, मोन माहुर भेल छै, ओ पहिले अहाँके पूछत जी पानि कतऽसँ अनलह से पहिले कह। ई जे पानि अहाँ शरबतमे देने छियै, ई पानि कतुका छी, पोखरिवला छी कि इनारवला छी? तऽ नहि महाराज, 1 नम्बर ई मटकावला पानि छै। मटकाके साफो ताफो करै छह कि ओहिना राखल रहै छै? नहि नहि, एकदम साफ करै छी महाराज। ओ झाँपल रहै छह कि नहि? ओ नहि नहि, झँपलो रहै छै, बेसी ठंडा नहि ने छै से देखलक, नहि तऽ कंठ फंसा दे। नहि नहि, 1 नम्बर है सरकार, अहाँ पीबियौ तऽ नेबो देने छह कि नहि? नेबो देल छै। कोन नेबो? कागजी की जमीरी। गोर लागि लिअ एहन आदमीके, जाउ सरकार, अहाँ एहिसँ बढ़िआँ नहि पीबू। अहाँ ई जे एतेक रास प्रश्न करब तऽ अहाँके पियबैयो मोन नहि लागत, कियाकि बाँटै वला के कखन मोन लगै छै? जखन व्यक्ति कहै छै लाओ लाओ लाओ, दियौ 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 दियौ, तखन मोन लगै छै। ताहि दुआरे केवल 2 व्यक्तिके इन्वाइट केलखिन, जकरा हृदयमे रस छै, जे रसिक छथि ओ अपने पहुँच जेता, आ जिनका भाव छनि ओ अपने आप भगवान लग पहुँच जेता। तैं केवल 2 गोटेके नोत देलखिन, बाकी बेसी व्यक्तिके भीड़ जमा केलासँ की हैत? नहि अपने सुनत, अपने अहाँके सुनत। नैमिषारण्य के तीर्थ में सूत जी महाराज विराजमान छथि गद्दी पर में। शौनक जी महाराज हुनका से 6टा प्रश्न केलखिन। पहिलुक प्रश्न केलखिन, मंदा सुमंद मतयो मंद भाग्या उपद्रुता भूरीनि भूरि कर्माणि श्रोतव्यानि विभागस प्रायेण अल्पायुष सभ्य कलावस्मिन जुगे जनाः। हे सूत जी महाराज, हम सब कलयुगी प्राणी छी, और कलयुग में तऽ औरदा कम छै, आयु कम छै, समय ओहो में नहीं छै। लोक ताश खेलाय के लेल लोक समय निकालि लै छै, चाय पीबै के लेल समय निकालि लेलक, लेकिन जखन अहाँ श्रेष्ठ कर्म के लेल कहबै तऽ कहते I have a no time, हमरा लग समय नहीं है। घड़ी लोग पहिरने रहत लेकिन कहत समय नहीं है, समय नहीं छै लोक लगमे। एक दिन याद राखब, समय के अहाँके लेल समय नहीं रहत। आइ अहाँके समय के लेल समय नहीं है, एक दिन समय अहाँके लेल समय नहीं देत। और एक लेल अहाँ करोड़ों रुपया खर्च करबै, अहाँके एक सेकेंड के समय करोड़ रुपया में नहीं खरीद सकै छियै। दरभंगा में बिंदु भैया जतऽ रहै छथि, पैड जे दुनू हाथ से जे बजबै छथि, पारस हॉस्पिटल लगमे एकटा व्यक्ति गत कऽ गेलै। और आँखिक देखल घटना के बात कहि रहल छियै। हुनकर पिता कहथिन ओहि डॉक्टर के जे 1 करोड़ रुपया ले लो, जान बचा दो, करोड़ों रुपया ले लो। ओ कहलखिन सरकार अहाँ 10 अरब खरब नील पद्म यदि दऽ देबै तऽ हमरा सामर्थ्य नहि अइ जी, जे व्यक्ति चलि गेलै तकरा हम आनि सकै छी, हमरा सामर्थ्य नहि अइ। और ओहि दिन जे ओहि डॉक्टर के हम डर देखलियै महाराज जी, लोक जे 20टा जमा रहे, 100 जमा रहे, ओहि व्यक्ति के मृत्यु भेला पर में से ओकरा 1.5 घंटा 2 घंटा मरना भऽ गेल रहे, लेकिन ओ घोषणा नहि करैत रहे जे मरि गेलै। ओहि आदमी के देख के किया एकटा तऽ मरिए गेलै, यदि कहि देबै तऽ कहीं हमरो नहि मारि दिया। और जखन ओहि घटना पर हम पहुँचलियै तऽ हमरा ओ कहलथि जे व्यास जी अहाँ बुझा सकै छी एकरा सबके। तखन जाके बाहरमे बुझेलियै सबके जे अहाँ जिनका आनलियनि ओ चलि गेला, ओ नहि छथि। संसारमे देवतोके सामर्थ्य नहि छनि प्राण दैके, ताहि दुआरे डॉक्टरके मुक्त कऽ के अपना सब सबगोटे हिनका लऽ कऽ चली। तखन सबगोटे डॉक्टरके मुक्त कऽ देलखिन, नहि तऽ घर बंद कऽ देने रहै, आइ मारिए देबै एकरा। प्राण लैवला के छै? प्राण लैवला जमराज छथिन। एक क्षण हमरा अहाँके नहि भेट सकै एक्स्ट्रा, ताहि जे भेटल है ओकरा सदुपयोग कऽ लिअ, नहि तऽ ई जीवन समाप्त भऽ जायत। बोलिए ब्रह्म से भक्त वत्सल भगवान की। अरे तेल चमेली चंदन साबुन चाहे लगा लो सेंट, जगत में कोई न परमानेंट, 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 जगत में कोई न परमानेंट। तेल चमेली चंदन साबुन, तेल चमेली चंदन साबुन, चाहे लगा लो सेंट, जगत में कोई न परमानेंट, जगत में कोई न परमानेंट, जगत में कोई न परमानेंट, जगत में कोई न परमानेंट। राधे। आवागमन लगी दुनिया में, जगत है रेस्टोरेंट भैया, जगत है रेस्टोरेंट रे प्यारे, भैया जगत है रेस्टोरेंट, भैया जगत है रेस्टोरेंट रे प्यारे, जगत है रेस्टोरेंट। ई संसार आवागमन छे, आइए जाइए, आइए जाइए, आवागमन। अच्छा ई ट्रेन देखे देबै भरि दिन में जाइ छै अबै छै, जाइ छै अबै छै, कतेक लोक के लऽ के गेल, कतेक लोक के लऽ के आयल, सएह ने होइ छै। अंत समय में उड़ जाएंगे, अंत समय में उड़ जाएंगे सारे तंबू टेंट, जगत में कोई न परमान, जगत में कोई न परमाने, जगत में कोई न तेल परमाने। चमेली चंदन साबुन, तेल चमेली चंदन साबुन, चाहे लगा लो सेंट, जगत में कोई न परमाने, जगत में कोई न परमाने, क्या बात। में कोई न परमाने। राधे। ताली बजाकर। राष्ट्रपति चाहे जर्नल कर्नल, चाहे हो लेफ्टिनेंट रे प्यारे, चाहे हो लेफ्टिनेंट रे प्यारे, चाहे हो लेफ्टिनेंट। ई होइत हैत जे हम गरीब छी ते मरि गेलहुँ, हम किसान छी ताहि दुआरे एना भऽ गेल, से बात नहीं छै। भारत के प्रथम नागरिक राष्ट्रपति हुनको जाय पड़तै। एपीजे अब्दुल कलाम के जाय पड़लनि कि नहि जाय पड़लनि? आ जे डी सुरक्षा रहै छलनि हुनका, तैयो चलि गेलै, भाषण दैत दैत चलि गेलै। राष्ट्रपति चाहे जनरल कर्नल, चाहे हो लेफ्टिनेंट रे प्यारे, चाहे हो लेफ्टिनेंट रे प्यारे, चाहे हो लेफ्टिनेंट रे, चाहे हो लेफ्टिनेंट। काल सभी को खा जाएगा, काल सभी को खा जाएगा, चाहे लेडीज हो या जेंट्स, जगत कोई न परमाने, जगत में कोई न परमाने। ओ हो तेल चमेली चंदन साबुन, तेल चमेली चंदन साबुन, चाहे लगा लो सेन, जगत में कोई न परमाने, जगत में कोई न परमाने। इसलिए इस पर विचार करिए, इस पर ध्यान करिए और क्या करिए। हाँ, हरिद्वार चाहे मथुरा काशी, घूमो दिल्ली कैंट। ओ हरिद्वार चाहे मथुरा काशी, घूमो दिल्ली कैंट। भैया घूमो दिल्ली कैंट रे भैया, घूमो दिल्ली चाहे कैंट। जे स्टेट में रही, चाहे जे विभाग में रही, चाहे खेती करी या चाहे ऑफिस में बैठ कर कंप्यूटर चलावी, चाहे बिहार में रही चाहे दिल्ली में रही, लेकिन करवा की छे मन में नाम हरि का राखो, मन में नाम हरि का राखो, जीवा पे नाम प्रभु का राखो, जीवा पे नाम प्रभु का राखो, चाहे धोती पहनो पेंट, जगत में कोई न परमाने, जगत में कोई न परमाने, जगत में कोई न परमाने, जगत में कोई न परमाने। मन में नाम हरि का राखो, मन में नाम राम हरि का राखो, चाहे धोती पहनो पेंट, जगत में कोई न परमाने, जगत में कोई न परमाने। राधे। साधु संत की संगति कर लो, ये सच्ची गवर्नमेंट रे प्यारे, ये सच्ची गवर्नमेंट। सरकारी नौकरी। ये सच्ची गवर्नमेंट। साधु साधु संत की संगति कर लो, ये सच्ची गवर्नमेंट रे प्यारे, ये सच्ची गवर्नमेंट रे प्यारे, ये सच्ची गवर्नमेंट। लाल सिंह कहे इस दफ्तर से, लाल सिंह कहे इस दफ्तर से, लाल सिंह कहे इस ऑफिस से, लाल सिंह कहे इस ऑफिस से, अरे मत होना एबसेंट, जगत में कोई न परमानेंट। यदि यहां से आप अनुपस्थित हो गए तो काम नहीं चलेगा। रोज सिग्नेचर रहता है, चाहिए अटेंडेंस बनवाक चाहिए। रोज जीवन के एकटा नियम बना लिया, सत्संग करवा के, भजन करवा के, यह टा काज देत। और साधन तो अपने आप अहाँ के शरीर कराइए लेत। भूख लागत तो भोजन कहिए लेबे, रुपया काज है तो नौकरी कहिए लेबे, सबटा काज अपने आप भऽ जेतै। लेकिन एहिके लेल मोन देबऽ पड़त सत्संग के लेल, कियाकि रुपया से नहि अछि और ई भगवान के कृपा से होइ छै। ताहि दुआरे जगत में कोई न परमाने, जगत में कोई न परमाने। तेल चमेली ओके साबुन, तेल चमेली ओके साबुन, तेल चमेली ओके साबुन, तेल चमेली ओके साबुन, चाहे लगा लो सेंट, जगत में कोई न परमाने, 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 जगत में कोई न परमाने। प्रायेण अल्पायुषः सभ्यः कलो अस्मिन् युगे जनाः। ए कलयुग में आयु के अभाव छे, कियाकि कलो अन्न गत प्राणाः, अन्न पर डिपेंड होय के कारण आदमी के आयु कम भ जाइ छै। बेसी भोजन करबै तऽ औरदा कम भ जायत, कम भोजन करियो आयु बढ़ल रहत। बजबि रहल छियै? नाक ठका के जे दवा लगबै औरदा कम भ जायत। भोजन कम करियो, स्वस्थ रहियो बेसी लॉन्ग टाइम। भोजन कम करबै शरीर स्वस्थ रहत, हलुक फलुक रहत शरीर। आ जहने नाक ठका के दऽ देबै गड़बड़ा जाय। जहने शरीर भोजन बेसी करबै तो आलस्य एतै, निद्रा एतै, अनेक प्रकार के रोग एतै। भोजन जतेक कम करबै, अब डिस्कस नहीं करियो अहाँ सब अपना। राधे। सुनियो सुनियो, कलो अन्नगत प्राणा। एक कलयुगी प्राणी के कल्याण केना हेतै, संपूर्ण जीव मात्र के कल्याण केना हेतै से हमरा कहू। और ओतबी नहि, दोसर प्रश्न केलखिन जे शास्त्र अनंत छै, निचोड़ कहू। तेसर प्रश्न केलखिन भगवान अवतार किया लै छथिन। चारिम प्रश्न केलखिन जे भगवान के कतेक अवतार होइ छनि से कहू। पांचम प्रश्न केलखिन प्रत्येक जीव के लक्ष्य की छियै, कतऽ तक पहुँचबाक छै ओकरा, कतऽ से एलै हैं और कतऽ पहुँचबाक छै। और अंतिम प्रश्न केलखिन जे धर्म किनकर शरण में, धर्मक रक्षा के करै छै। भगवान यदि धर्म के सहायता करे लए अबै छथिन तऽ भगवान जखन चलि जाइ छथि तखन धर्म किनका शरण में जाइ छथिन से हमरा कहू। आपन्न संस्कृतिम घोराम यन्नाम विविशो गृणन् ततः सद्यो विमुच्येत यद विभेति स्वयं भयम। यदि जीव अनायासो भगवानक नाम लऽ लै छथि तऽ हुनकर भय समाप्त भऽ जाइ छनि। एहन भगवान के अवतार केना भेलै? भगवान देवकी के घर में केना एलखिन? यशोदा के आंगन में भगवान केना खेलेलखिन से हमरा कहू। सूत जी महाराज के मन गदगद भऽ गेलनि जे हमर कतेक भाग्य है जे हमरा एहन श्रोता भेटलनि जिनकर संबंध भगवान से छनि, भगवानक प्रति जिज्ञासा छनि, अथातो धर्म जिज्ञासा। तो सूत जी महाराज गदगद भऽ के पहिले सुखदेव जी महाराज के वंदना केलखिन। सुखदेव जी महाराज स्वयं भगवानक अवतार छियै। सुखदेव जी के जन्म भेलनि व्यास जी महाराज के पत्नी के कोख से। वैष्णवी, चेटिका, पिंगला ई सब हिनकर नाम अबै छै शास्त्र में, हिनकर नाम व्यास जी के पत्नी के। ओना देवी भागवत के अनुसारे सुखदेव जी महाराज के जन्म अग्निकुंड से छनि, अरणि मंथन से छनि। देवी भागवत के अनुसारे व्यास जी विवाह नहीं केने छथि, लेकिन कल्प भेद छियै, कियाकि देवी भागवत छियै सारस्वत कल्प के कथा और श्रीमद् भागवत छथिन 12 कल्प के कथा। अंतर भेलै कि नहीं? कल्प भेद लगी तब अवतारा, रामचरित मानस में लिखल छै अलग अलग कल्प में अलग अलग लीला घटना होइत रहै छै, तऽ एहिपर संदेह नहि करबाक चाही। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तऽ एक बेर देवर्षि नारद जी स्कंद पुराण में प्रश्न केलखिन भगवान से, प्रश्न केलखिन एकटा भक्त भगवान से, नारद जी के तऽ मोन किया चंचल रहै छनि से हमरा कहू, और नारद जी के तऽ कलह में किया नीक लगै छनि से हमरा कहू, ई झगड़ा तगड़ा में बेसी मोन देने रहै छथिन से हमरा कही, एकठाम टिकै नहि छथि ओ। तऽ भगवान कहलखिन अहाँके गलत बुझल अइ। देवर्षि नारद जी, देवर्षि नारद जी तऽ ओतहि समय दै छथिन जकरा देखै छथिन जे भगवान एकरा पर कृपा करथिन। जखन देखै छथिन ए राक्षसके कल्याण नहि भऽ रहल छै तऽ जाकऽ ओकरा तेहन बुद्धि दै छथिन जे भगवानसँ ओकरा सम्पर्क भऽ जाइ छै, ओकर उद्धार करा दै छथिन। देवर्षि नारद जी तऽ स्वयं भगवानक अवतार छियै। नारद जी किया नहि टिकै छथि एक जगह पर, कखनो एतऽ कखनो ओतऽ कखनो ओतऽ? तऽ यक्ष प्रजापति हुनका श्राप दऽ देने छथि। यक्ष प्रजापतिके बेटाके जे बाबाजी बना देलखिन, ताहि दुआरे प्रजापति श्राप दऽ देलखिन जे 2 घड़ीसँ बेसी एक जगह पर नहि टिकब, 48 मिनटसँ बेसी काल अहाँके ई हेलीकॉप्टर नहि टिकत। तैं नारायण नारायण करैत अलक्षित भऽ जाइ छथिन, तुरंत विदा भऽ जाइ छथिन। तऽ एक बेर देवर्षि नारद जी के इच्छा भेलनि जे कनि एक रति लीला करबाक चाही। ओ आबि गेलखिन पार्वती मैया लगमे। पार्वती मैया चेला छथिन नारद जी के, दर्शन करै लए। कहू कहू पार्वती जी, अहाँके दाम्पत्य जीवन बढ़िआँ से चलैया ने? भोला बाबा मानै छथि कि नहि अहाँके? कहलखिन हमरा तऽ बड्ड मानै छै। कहलखिन लेकिन हमरा लगैया एखनो तक पूरा जे मानदान हेबाक चाही से मानदान नहि भऽ रहल है अहाँके। कोनो भी अंगनामे जे बाबाजी सब अबै छै, नवका नवका बाबाजी सब, ओकरा 2 3टा 4टा तऽ सीखल छै, बड़का ज्योतिषी भऽ जाइ छै। आयल अंगनामे, अंगनामे तऽ कनिये पुतोहु सब भेटै छै, सौसे भेटै छै, माये भेटै छै, आओर केओ तऽ भेटै नहि छै। अहाँ तऽ सबके मानैत हेबै, अहाँके केओ नहि मानैत हैत। अहाँ तऽ अपन स्वामीके बड्ड सेवा करैत हेबै, लेकिन अहाँके ओ एहि तरहे मानैत तानैत तऽ नहि हेतै, तऽ हम बुझै छी। भऽ गेल, घरमे कलह लगा देलक, चलि गेल। आब रोशनी फुलनी अपन ढुकल है घरमे। पार्वती मैया कहलखिन जे मानदान हेबाक चाही से मानदान नहि भऽ रहल है। कहलखिन अहाँ केना कहै छी से बात? एकटा कहू तऽ गर्दनमे जे मुंडमाला धारण करै छथि तकर रहस्य अहाँके कहलथि अखन तक जे किया पहिरने रहै छै, किया पहिरने रहै छै? स्कंद पुराण के अनुसारे स्कंद पुराण में जखन भगवान मोहिनी रूप धारण कऽ के देवता के अमृत पियलखिन और राहु बीच में आबि गेलै अमृत पीबै के लेल, तऽ चंद्रमा कहलखिन जे ई राहु छी, एकरा गर्दन काटि दियौ। तऽ भगवान चक्र सुदर्शन से गर्दन काटि देलखिन, लेकिन ताबे तो पी लेने रहे अमृत। आब ओ जखन समुद्र मंथन क्रिया समाप्त भऽ गेलै तो चंद्रमा के पाछू लागि गेलै, तोरा मारि देबह हम, तू ही कहि देलक भगवान के, नहीं तऽ हम पी लेने रहितहुँ। दुश्मनी भऽ गेलै चंद्रमा से। अब चंद्रमा भागल भागल पहुँचलथि महादेव लगमे, सरकार हमर रक्षा करू, रक्षा करू सरकार। महादेव कहलखिन कोनो बात नहि, हमरा कपार पर आबि कऽ बैस जाउ, माथा पर बैस जाउ, अहाँके केओ अहाँके जगतमे कष्ट नहि देत। अब आबि कऽ बैस गेलनि, चंद्रमा मस्तक पर आबि गेलखिन। अब ताबेमे राहु सेहो एलखिन, राहु सेहो महादेवके बड़ा दिव्य स्तुति केलखिन। तऽ महादेवके तऽ जे केओ मनबै छनि कहै छथिन आओ कपारे पर बैस जाउ, नीचाँमे किया बैसब। महादेव तऽ ततेक भोला भाला छनि जे सबके अपना मस्तके से लगा कऽ राखै छथि। जेना पिता प्रसन्न भऽ जाइ छथिन तऽ बेटाके कन्हा पर चढ़ा लै छथिन, बेटीके कन्हा पर चढ़ा लै छथिन, तहिना अब राहु सेहो पहुँच गेल मस्तक पर। चंद्रमाके ततेक डर भऽ गेलनि कि चंद्रमाके जे देहमे डर भेलनि से अमृत चूबऽ लगलनि हुनकर देह से। चंद्रमाके शरीर से अमृत चूबैत रहै छै। आब जे चंद्रमामे से अमृत निकललै तऽ राहु जे राहुके जे मुँहमे गेलै ओ, एते काल तऽ एकटा मुँह रहै, आब ओकर 1000 मुँह भऽ गेलै। महादेव देखलखिन जे कहीं हमर भक्त चंद्रमा की नष्ट नहि कऽ दिए, तऽ सबटा राहु के पकड़ि के मालामे गैंत के मुंड बना के धारण करै। ई जे गर्दन में जे मुंड छनि राहु के मुंड छियनि सबटा, ओ जे हजारों हजार भऽ गेलै। तब ई सब बात पार्वती मैया क्या कर, सब गप नहियो इस तरह के नहीं कहिए, सबटा गप किछु गप अपनो लगमे राखी। अब कहबै से किया? आब अहाँके हम झगड़ा नहि लगा रहल छी, बुझा रहल छी। एहि दुआरे जे स्त्री ममतामयी होइ छथिन, हृदय कोमल होइ छथिन, सब गप कहबनि तऽ अटैक कऽ जेतनि। सब बात नहि कहिएबै, जखन देखिए उचित छै, समय अनुकूल छै वातावरण, तखन हुनका कहिए ने। हरेक परिस्थितिमे जे ई नहि जाके सबटा गप जाके कहि देबै, आइ कखनो लागि जायत तखन घरमे। हँ, महादेवी क्या बात कहथिन जे हम भस्म किया धारण करै छी, मुंडमाला किया पहिरै छी? लेकिन नारद जी तऽ लेस देलखिन अपन। ई मुंडमाला किया पहिरै छथि से अहाँके बुझल है? कहू तऽ, प्रेम हेतै तऽ लोक कनिया के फोटो लटकेतै गर्दनमे कि मुंडमाला पहिरतै? लॉकेट में देखबै कनिया के फोटो लटकेने रहत लोक, आँय? बरक फोटो, कनिया के नाम देखबै गोदना गोदे, तऽ लोक के प्रेम हेतै महाराज जी तऽ लॉकेट लटकायत कनिया के फोटो ले। अई मुंड माला कहू तऽ धारण केने रहै छथि। बढ़िया बात भेलै। पार्वती मैया कहलखिन भने गुरुजी हमरा कहि देलहुँ, हम तऽ एते दिन तक अन्हारेमे रही, हमरा तऽ बुझलो नहि रहै। कहू तऽ हमरा से तऽ प्रेमे नहि करै छथि, ई प्रेम तऽ ओहि मुंडमालासँ करै छथिन। आ हमरा झूठे कहैत रहै छथि सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। हे पार्वती, अहाँके हम हृदयमे रखने छी, झूठे के ई तऽ मुंडमाला रखने छी। आइ जखन भोला बाबा ध्यानसँ उठलखिन, आब कनि जलखे तलखे हेतै, प्रसाद भगवानके भोग लगतै। पार्वती में अपन रुसि कऽ बैसल। भोला पुछलखिन किया रुसल छी? अहाँसँ गप नहि करब। ओ तऽ हमर गुरुजी हमरा कहले तखने हमरा ज्ञान भेल, नहि तऽ ज्ञान हमरा हेतै? अहाँ तऽ हमरा झूठेके कहैत रहै छी दिन राति जे हम अहाँके बड्ड मानै छी, बड्ड मानै छी। मानै तऽ नहि छियै ने अहाँ। अरे की भेल से तऽ कहू। ई जे मुंडमाला जे लटकेने रहै छी अपना छाती पर मे, से एहि पर स्थान हमर हेबाक चाही कि मुंडमालाके? तऽ एकर रहस्य तऽ अलग अलग छै। ई तऽ हम एकटा अहाँके स्कंद पुराणके चर्चा केलहुँ हँ। महाभारतमे एकटा सुबाहु नामक राजा जे रणभूमि में युद्ध करे काल में भगवान के एहन परम भक्त रहथिन जे युद्धो करे काल में हुनका मुंह से कीर्तन निकलैत रहनि, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। और जखन हुनकर मृत्यु भेलनि, गर्दन कटि गेलनि, तखनो मुंड से आवाज निकलैत रहे श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे। महादेव नंदी का आदेश देलखिन, नंदी जाओ और जा करके मुंड लेकर के आओ। इमर भगवान आदेश कऽ देलखिन गरुड़ जी के, हमर ओ भक्त हैं, ओकर मुंड लऽ के जाके गंगा जी में प्रवाहित कऽ दियौ, ओकर उद्धार भऽ जेतै। अब गरुड़ जी आगू आगू, नंदी जी पाछू पाछू मुंड के फेंक देलखिन। लेकिन नंदी बाबा गंगा में से जाके मुंड के बीच कनलथि, महादेव अपना माला में गैंथ लेलखिन। भगवानक नाम भजन करे वाला के महादेव सबसे बेसी मानै छथिन, सबसे बेसी। महादेव के भक्ति करब तखने भगवान के भक्ति प्राप्त है। जीवन में यदि केओ वैष्णव भऽ रहल छथि तऽ बुझियौ महादेव हुनका पर कृपा कऽ देलखिन। ओ पूर्व जन्म महादेव के भक्ति केने रहथि, ताहि दुआरे एहि जन्म हुनका जीवन में वैष्णवता भेट गेलै। और यदि अहाँके वैष्णव बनैके मन नहि भऽ रहल है तऽ बुझियौ अखन तक महादेव के भक्ति पूर्ण नहि भेलै। बिनु छल विश्वनाथ पद नेहू, राम भगत कर लक्षण एहू। बालकांड रामचरितमानस, महादेव को भक्ति करबाक चाही। ताहि दुआरे बड़ा प्रेम से तऽ पार्वती मैया के जखन रूसल देखलखिन तऽ महादेव कहलखिन एकटा बात कहू, अहाँ एतेक तऽ ककरो मानिते नहि छियै। हम ई जे अहाँ मुंड देख रहल छी ने, ई अहींके मुंड छी। हे पार्वती, जखन जखन अहाँके शरीर छूटैया तऽ अहाँके मुंड हम निशानीके रूपमे लटका लै छी। ई सबटा मुंड अहींके छी। गनि के देखलखिन तऽ ओहि जे बड़का माला ताहिमे 10टा मुँह अपना मुँहसँ मिल गेलनि पार्वती मैयाके, 10टा मुँह। आब तऽ पार्वती मैया चकित, आश्चर्यचकित, अरे एकर मतलब हमर एतेक बेर मौत भऽ गेलै हँ, मने एतेक बेर अहाँसँ वियोग हमर भऽ गेल। कहलखिन हँ, चरण पर खसि पड़लखिन, हे नाथ हमरासँ अपराध भऽ गेल, लेकिन आब हमरा मनमे भऽ रहल अछि जे अहाँसँ आब हमरा एक दिनके लेल वियोग नहि हुए, एहन कोनो उपाय कऽ दिअ जे हमर मौत नहि हुए, सदैव अहाँके हम सेवा करैत रही। महादेव कहलखिन एहिके लेल अहाँके भागवत सुनऽ पड़त। जे एक बेर भागवत सुनि लै छथि ओ अजर अमर भऽ जाइ छथि, हुनकर मौत नहि होइ छनि। ई शरीर ई तऽ कपड़ा छियै, जेना ई कपड़ा पहिरलहुँ, ई फाटि गेलै, दोसर कपड़ा पहिरलहुँ। अजर अमरत्व ककरा होइ छै? तऽ जकरा हृदयमे आत्मा छै ओकर अजर अमरत्व प्राप्त भऽ जाइ छै। महादेव कहलखिन चलू, ताहिके लेल अमरनाथ के गुफामे जाके पार्वती मैया के भागवत कथा सुना देलखिन आदि अंत तक। लेकिन पार्वती मैया के नींद लागि गेलनि बीच में जाके। नवका श्रोता सबके नींद लगै छै, जकरा सुनैके अभ्यास नहि हो ओकरा सबके नींद लगै छै। भोरमे यदि पारायण होइत हेतै तऽ कनि गौर करैत हेबै, लेकिन जे बेसी दिन से सुनि रहल छै बार बार ओकरा कम नींद लगै छै। आ जे नया नया ट्रेनिंग पीरियडमे छै ओकरा बड़ा नींद लगै छै, किया निद्रा भगवती तुरंत आबि जाइ छथिन। ओ पाप घीच के लै छै नींद के, जकरा सुनऽ नहि देबै, नहि तऽ उद्धार भऽ जेतै एकर। ताहि दुआरे सतर्क भऽ कऽ बैसे, यदि बैसी तऽ कनि पानि लऽ ली लगमे, बोतलमे पानि राखी आ कनि कनि दू घोंट दैत रहियै बीच बीचमे, नींद कम लागल। आ नहि यदि अहाँ गद्दी परमे छी तऽ तखन कोनो बाते नहि छै। तऽ जल अवश्य रखबाक चाही लगमे। इनका जे नींद लागि गेलनि, वएह बीचमे राधा रानी सुखदेव जी महाराज के पठेलखिन एहि धराधाम पर। शुक मने तोता, तोता के माध्यम से एलखिन। ओहो अमरनाथ के गुफा में हूं हूं करैत अपन सुनि लेलथि कथा। महादेव आँखि बंद कऽ कथा कहैत रहथिन तऽ भेलनि जे पार्वतीये शायद लगे बीच में हूं हूं करै छथि, लेकिन हूं हूं तऽ करे ओ तोता। आ नींद जखन जखन नेत्र खुजलनि महादेव के, देखलखिन पार्वती तऽ ओंगठि के अपन सुतल छथि। हूं हूं के कहैत रहे तऽ देखलखिन एकटा तोता बैस कऽ सुनैत। तऽ भेलनि यदि संसारक जीव हेतै, सुनि लेतै तऽ अमर भऽ जेतै, अमर हेतै तऽ लोकके कष्ट देतै। त्रिशूल के आदेश देलखिन एहि तोताके वध कऽ दियौ। अब त्रिशूल विदा भेलखिन तऽ तोता भागल भागल आबि कऽ व्यास जी महाराज के पत्नी के कान के माध्यम से पेट में प्रवेश कऽ गेलखिन। यह भेलखिन सुखदेव जी महाराज। महादेव के पता चलनि तऽ महादेव व्यास जी जाके कहलखिन जे अहाँके पुत्र स्वयं भगवान छिया और अहाँ कल्याण करे के लेल, जगत के कल्याण करे के लेल एलथि हँ। एहि तरह सुखदेव जी महाराज 12 वर्ष तक माँ के कोख में रह गेलखिन हँ। जखन जन्म लेलखिन तऽ जन्म लैत देरी सीधे परिव्राजक भऽ कऽ भजन करे ले जंगल चलि। यम प्रव्रजंत मनुपेत मपेत कृत्यम द्वैपायनो विरह कातर आजुहाव पुत्रेति तन्मय तया तरवो विनेदोस तम सर्वभूत हृदय मुनिमानतोस्मि। यम प्रव्रजंत, जो जन्म लेते ही जन्मादि विकार से रहित हो गया और परिव्राजक हो गया। ये तो ब्रज धातु का प्रयोग केलखिन। संस्कृत में ट्रांसलेशन बनेने है बच्चा में, राम जाता है, राम गच्छति, गम धातु के प्रयोग भेलै। लेकिन गम धातु के प्रयोग ओते होइ छै जतऽ वापसी सेहो रहै छै। राम अगर गया है तो वापस भी आएगा, ओतऽ गम धातु के प्रयोग हेतै। लेकिन राम अगर चला गया और वापस नहीं आएगा तो पाणिनि जी ओतऽ ब्रज धातु के प्रयोग केलखिन। ओकरो अर्थ वएह होइ छै, ब्रजति ब्रजतः ब्रजंती, जाता है, वे दोनों जाते हैं, वे लोग जाते हैं। गच्छति गच्छतः गच्छन्ति, एके अर्थ छै ओकर। लेकिन ब्रज धातु के प्रयोग कतऽ हेतै, जतऽ केओ बबाजी भऽ गेलै। ताहि दुआरे सह ब्रजति, वह चला गया, वापस नहीं आएगा। सुखदेव जी महाराज के उपनयन नहीं भेल रहे, मूड़न नहीं भेल रहे, तो पिताजी कहलखिन बौआ कम से कम मूड़न उपनयन तो कर दिया, ताहिके बाद जब बाबाजी बनेले। कहलखिन पिताजी एक जन्म थोड़े हमरा उपनयन मूड़न भेल है, जन्म जन्मांतर से तो मूड़ने होइत देखलिए, सब दिन उपनयने होइत देखलिए, 84 लाख जोनी में भटक रहल छी, हजारों बेर हमर उपनयन भऽ गेल है। ताहि दुआरे आब तऽ केवल एकेटा लक्ष्य है, भगवान के प्राप्त करबाक। चलि गेलखिन जंगल। व्यास जी चिंतित भऽ के जंगल में जाकऽ कानि रहल छथि, बेटा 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 कऽ के। तऽ जंगल के गाछ वृक्ष सब कहलखिन व्यास जी के जे हे व्यास जी, अहाँके जे पुत्र छथि ओ सबके स्वामी छिया, जगत के कण कण में विद्यमान छथि, अहाँके ताके के आवश्यकता नहीं है। तम सर्वभूत हृदयम, समस्त जीव के हृदय में निवास करने वाले सुखदेव जी हैं, और ऐसे सुखदेव जी महाराज को बारंबार प्रणाम। बोले ब्रह्म सुखदेव भगवान की जय हो। जखन हुनका भागवत के रहस्य पता चलन सुखदेव जी के, तो जंगल के भजन के छोड़ के आबि गेलखिन पिता लग, भागवत के अध्ययन केलखिन, संकल्प केलखिन जे वएह दिन प्रवचन करब जे दिन अपना सनक श्रोता भेटत, सबके नहीं सुनेबै। यदि वक्ता के अनुकूल श्रोता भेट जाइ छथिन, रसिक व्यक्ति, तऽ तखन कथा कहै में मोन लगै छै। और यदि एक रंग व्यक्ति नहीं भेटल तखन फेर मोन नहीं लगत, तहन तऽ शॉर्टकट कऽ दियौ भाई, एके बेर पन्ना उल्टा दियौ 10टा। लेकिन यदि अहाँके श्रोता रसिक भेट गेलै तखन तऽ होइ छै कतेक सुना दिए, कतेक सुना दिए। ताहि दुआरे सुखदेव जी महाराजके सबगोटे प्रणाम करू। नर नारायण देवी सरस्वती व्यास भगवान के प्रणाम कऽ के सूत जी महाराज प्रवचन प्रारंभ कऽ रहल छथि और कहै छथिन, मुनयः साधु पृष्टोहम भवद्भिर्लोक मंगलम यत कृतः कृष्ण संप्रश्नो येनात्मा सुप्रसीदति। जीवन के लक्ष्य की है हमर अहाँके? जीवन के लक्ष्य है जे गोविंद प्रसन्न भऽ जाए। जेना संतान के जीवन के लक्ष्य की हेबाक चाही? जे हमर माता पिता हमरा पर प्रसन्न भऽ जाए। अगर माता पिता संतुष्ट भऽ गेलै तखने पुत्र के कल्याण भऽ सकैए। और यदि माता पिता संतुष्ट नहि भेलै, आब अहाँ कहि सकै छी जे हमर माता पिता संतुष्ट होयवला नहि छथिन, तैयो लागल रहू। अहाँ मंदिर में भगवान नहीं बाजै छथिन, मंदिर में भगवान नहि ककरोसँ गप करै छथिन, तैयो देखै छियै भरि दिनमे 32 बेर जाकऽ हम घी लगबै छी, मौध लगबै छी, दही चढ़बै छी, चीनी चढ़बै छी। आइ तक कहियो गप केलथि? आइ तक कहियो जीवन? और यदि कहीं प्रणाम करे गेला माथामे ठेस लागि गेल, चोट लागि गेल, छोड़ि देबै कि नहि? जेबै छोड़बै? नहि जेबै। यदि मंदिर जाइत कखनो एक्सीडेंट भऽ गेल तऽ मंदिरके नहि छोड़ि देबै? नहि छोड़बै। तऽ यदि माता पिता अहाँके डाँटि रहल छथि, यदि माता पिता अहाँके बाजि रहल छथि, तऽ अहाँके बुझबाक चाही कि भगवान छियथि, हमर परीक्षा लऽ रहल छथि। भगवान बहुत परीक्षा लै छथिन। यदि अहाँ पर तमसा रहल छथि, ई बुझबाक चाही जे हिनकर अवस्था बढ़ि गेलनि, हमर तऽ अवस्था नहि बढ़ल है। जखन हम अहाँ उपद्रव के लिए बच्चामे, तऽ हमर अहाँके माय बाप छोड़ि कऽ हमरा अहाँके चलि गेल? नहि गेल। हुनका देह पर मे अहाँ विष्ठा कऽ देलियनि कि ओ देहके काटि कऽ फेंक देलखिन? अहाँ हुनका देह पर मूत्र विसर्जन कऽ देलियनि कि अहाँके छोड़ि कऽ चलि गेला? अहाँ अनेक प्रकार के अपराध के लिए अहाँके माय बाप अहाँके संग छोड़ि देलक जे हमर बेटा बदमाशी केलक, एकरा छोड़ि देबाक छै नहि। लेकिन जा कि हमरा अहाँके कनियो पैघ होइए तऽ सबसँ पहिले इएह काज करै छी अहाँ। ठीक तहिना जेना पुत्र के जीवन के एकमात्र कर्तव्य छै माता पिता के सेवा, पत्नी के एकमात्र कर्तव्य छै स्वामी के सेवा, जेना शिष्य के एकमात्र कर्तव्य छै गुरु के सेवा, तहिना जीव के एकमात्र कर्तव्य छै भगवान श्री राधा गोविंद के सेवा। और अगर ई नहीं भेल तो सबटा केलहा देला ओहिना रहि जायत। श्रम एव ही केवलम, अहाँके केवल श्रम है। यदि अहाँके ई चीज नहीं भेल तो श्रम एव ही केवलम। तो धर्म के आयोजन किया लोग करै छै? अनुष्ठान व्रत किया करै छै? तो हमरा हुनका से प्रेम भऽ जाय। धर्म स्वनिष्ठित पुंसाम विक्षक सेन कथा सुयह। धर्म के आयोजन एहि दुआरे होइ छै जे भगवान से प्रेम भऽ जाय। और यदि नहीं भेल, यदि जीवन में ज्ञान नहीं आयल, भक्ति नहीं आयल, वैराग्य नहीं आयल, तो श्रम ए भी केवल है। तो जना मास्टर साहब के कर्तव्य की छियै? शिक्षक। अच्छा, शिक्षक नाम छै ने, तो नामे सुन के लोग बुझ जाइ छै, अर्थ लगा लै छै। शिक्षक का अर्थ क्या होता है? विद्यार्थी को पढ़ाने वाला। डॉक्टर साहब मने रोगी का इलाज करने वाला। मजदूर मने मजदूरी करने वाला। नौकर मने मालिक की सेवा करने वाला। पत्नी मने स्वामी की सेवा करने वाली। सह नहीं छे? एक एक शब्द। पुत्र मने अपना माता पिता को उद्धार करे वाला। पुत्र शब्द के अर्थ की छै जे पुन्ना नामक नरक से अपना माता पिता के बचा ले। तो पहले ई संसार रूपी नरक से बचेबे तहन ओहि नरक से बचेबे। पुत्र ककरा कहल जाइ छै? पुत्र के 3 टा विशेषण देलखिन हँ। जीवितो वाक करनाच छयाहे भूरी भोजनात् गया पिंड प्रदानाच त्रिभी पुत्र से पुत्रता। देवी भागवत में व्यास जी कहै छथिन कि पहले जीवित अवस्था में हुनकर आज्ञा के पालन कऽ लिअ, और यदि मृत्यु भऽ जाइन तऽ कहलखिन श्राद्ध कऽ लिअ, समय समय पर एकोदिष्ट कऽ लिअ, और समय यदि भेटैए तऽ गया जी में जाकऽ पिंड दान कऽ लिअ। अगर ई 3 टा काज केलहुँ तऽ पुत्र छी, नहि तऽ पुत्र नहि छी। पुत्र नहि। जे स्त्री स्वामी के सेवा नहि करे तऽ ओकरा स्त्री कहल जेतै? ओकरा पत्नी कहल जेतै? नहि कहल जेतै। ताहि दुआरे जीव के कर्तव्य की छनि? तऽ सबे पुंसाम परो धर्मो यतो भक्ति रधोक्षजे। यदि मनुष्य शब्द बनले तो मनुष्य का अर्थ क्या है? जना डॉक्टर का अर्थ बुझलिए, अब जीव का अर्थ की हेते? तो जो जगदीश की सेवा करे उसे ही जीव कहते हैं। अब कभी हम नहीं करबै, हम क्या करब? हम भगवान का नाम क्या लेब? किछु लोग कहते नहीं हम पाप करै छी, नहीं हम धर्म करे ले जाए। किछु व्यक्ति एहनो बात कहै छै। हम पाप करिते नहि छी। आ केना बुझै छी जे अहाँ पाप नहि करै छी? दिन रातिमे असंख्य पाप हमरा अहाँके भऽ रहल अइ। ककरो लेल आधा अधला सोचि लेलियै, पाप भऽ गेल। एक डेग उठेबै ने, कतेक जीव मरि जाइ छै। झाड़ू बहारबै, कतेक जीव मरि जाइ छै। भोजन बनेबै, कतेक जीव मरि जाइ छै। हरेक क्रियाकलापमे ककरो ने ककरो कष्ट पहुँच जाइ छै। ओ अपराध लगलै कि नहि लगलै से हमरा कहू। अपराध लागि गेलै। अपराध तऽ एतेक छै जे पानि पीलहुँ आ पानिके पी कऽ राखि देलियै, ओ फेर पानि पीलहुँ एक घंटाके बाद अपराध लागि जाइ छै। महाराज जी, कियाकि अहाँ पी लियै, ऐंठ भऽ गेलै। ओ इतने भेलै, गिलासमे निकालि कऽ पीलहुँ, गिलास धो कऽ रखलहुँ, लोटाके झाँपि कऽ राखि देलियै। शास्त्र कहै छै मनुस्मृति, स्वान मूत्रके समान ओ भऽ जाइ छै। यदि ऐंठ कयल पानिके राखि देलियै अहाँ, फेर एक घंटाके बाद पानि पी, आधा घंटा बाद फेर। तरीका छै कि नहि छै सब चीजके? सदाचार तऽ सब चीज कहि रहल छै। तहिना जीवके कर्तव्य की छियनि? तऽ जे भगवान हमर अहाँके सृजन केलथि, ई धरती देलथि, श्वास दऽ रहल छथि, जल पीबै लए दऽ रहल छथि, अन्न ग्रहण करै लए दऽ रहल छथि, कुटुम्ब परिवार देलथि, हुनका लेल एको घंटा समय नहि हमरा अहाँके? जे हमर अहाँके कियो नहि छी और हमरा अहाँ संगे एकोटा एक कदम आगू नहि चलत, ओकरा लेल दिन राति हम अहाँ लागल छी। और जे हमर अहाँके अपन छियै, 24 घंटा हमरा अहाँके संग रहै लए छथि, और तिनका लेल 1 घंटा 24 घंटामे समय नहि है। जकरा लेल 24 घंटा दऽ रहल छी ने, ओ अहाँके 24 घंटा समय नहि देत, सम्भव नहि छै। लेकिन जकरा लेल अहाँ 1 घंटा समय देबै भगवानके लेल, तऽ भगवान अहाँके लेल जन्म जन्मांतर समय दै लए तैयार छै। इएह अंतर छै। ताहि दुआरे बड़ा सुंदर बात कहि रहल छथिन महाराज, इसके तो आगे, इसके तो आगे भजन ही है साथी, इसके तो आगे भजन ही है साथी, हरि के भजन बिन अकेला रहेगा। इसके तो आगे भजन ही है साथी, हरि के भजन बिन अकेला रहेगा। रे मन ये 2 दिन का मेला रहेगा, रे मन ये 2 दिन का Only for 2 days. मेला रहेगा। कायम न जग का झमेला रहेगा। रे मन ये 2 दिन का मेला रहेगा, कायम न जग का झमेला रहेगा। रे मन ये 2 दिन का। प्रेम से ताली बजाकर। साथी है गंग मित्र के जल बिंदु पान तक, साथी है गंग मित्र के जल बिंदु पान तक, बेटा भी हक निभाएगा तो अग्निदान तक, बेटा भी हक निभाएगा तो अग्निदान तक। परिवार के सब लोग चलेंगे श्मशान तक, परिवार के सब लोग चलेंगे श्मशान तक। पत्नी भी साथ जाएगी तो केवल मकान तक, पत्नी भी साथ जाएगी तो केवल मकान तक। इसके तो आगे, इसके तो आगे, इसके तो आगे भजन ही है साथी, हरि के भजन बिन अकेला रहेगा। इसके तो आगे भजन ही है साथी, हरि के भजन बिन अकेला रहेगा। रे मन ये 2 दिन का मेला रहेगा, कायम न जग का झमेला रहेगा। रे मन ये 2 दिन का मेला रहेगा, कायम न जग का झमेला रहेगा। रे मन ये 2 दिन का। शृण्वतां स्वकथां कृष्ण पुण्यश्रवण कीर्तन, हृदयन्तस्थो ह्यभद्राणि विधुनोति सुहृत्सता। नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया, भगवती उत्तम श्लोकेर भक्तिर्भवति नैष्ठिकी। ताहि दुआरे भगवानक कथासँ प्रेम कऽ लिअ। भगवानक कथासँ प्रेम करबनि तऽ अहाँके हृदयमे तीर्थ यात्रा करैके लेल, साधु संतके सेवा करैके लेल, माता पिताके की महत्व छै, किया नहि माता पिताके प्रति, गुरुके प्रति, तीर्थके प्रति श्रद्धा प्रकट होइ छै, कियाकि ज्ञान नहि छै भाई। अगर ई चीज बचपनेसँ ज्ञान देल जाओ तऽ सिलेबस तऽ चेंज भऽ गेलै भारतवर्षके। वेद पुराण इतिहास गीता रामचरितमानस सिलेबसमे नहि छै। आ सिलेबसमे की छै? पानीपत की दूसरी लड़ाई कब हुई, जहांगीर का शाहजहां से झगड़ा कब हुआ, हाँ, भाई भाई का बंटवारा कब हुआ। अब ई जे हम अहाँ पढ़लिए जीवन में जे अकबर ने कब लड़ाई की, शाहजहां ने कब लड़ाई की, औरंगजेब ने क्या किया, ऐसा आइ तक ककरो काज भेलै हैं फायदा? देखो देखोटा भरि जीवन रटै छियै A square plus B square, एकर की फायदा होइ छै ऑफिस में गेला पर में, से हमरा कहू तऽ। भरि जीवन रटै छियै ने। ई जे ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टार सिखा रहल छियै बच्चाके, एकर कोन उपयोगिता छै, हमरा कनि कहू तऽ कनि कतऽ जीवनमे काज होइ छै? आओर पहिले की विद्या पढ़ायल जाइ छलै तऽ जे जीवनमे काज हेतै व्यक्तिके। गीता पढ़ू बौआ, रामचरितमानस पढ़ू, वेद पढ़ू, शास्त्र पढ़ू, इतिहास पढ़ू, पुराण पढ़ू। आइ जतेक साइंस डेवलप केलकै वएह ज्योतिष ग्रंथ पर मे। आइ जतेक अहाँ केमिस्ट्री इत्यादि, फिजिक्स केमिस्ट्री इत्यादि पढ़ै छी, ओ वेदे के एकटा रसायन शास्त्र छी, भौतिक शास्त्र छी, भूगोल शास्त्र छी, राजनीति की छी, राजनीति शास्त्र छी। हम वेद पुराण के इग्नोर कऽ देलियै, सिलेबस से हटा देल गेलै महाराज। कियाकि नेता के एकेटा लक्ष्य छै, अगर एतुका जनता यदि मनुख भऽ जेतै तखन वोट खसबै लए के हेतै। हमरा बात बुझि रहल छी अहाँ? हमरा पाछू पाछू हम एसी गाड़ी में बैसल रहबै, रोड में दौड़तै के? अगर जनता विद्वान भऽ जेतै, जनता विवेकी भऽ जेतै, तो जनता के ककरो से काज नहीं हेतै, से पता है? यदि स्वावलंबी भऽ जाए, आत्मनिर्भर भऽ जाए, हमरा अहाँके कोनो नेताके काज हैत? नेता ककरा काज होइ छै? जे परिश्रम नहि करत, आलसी है, मंगनी में खैरात भेट जाए कतौसँ, ओकरा नेता से मतलब छै। लेकिन जे स्वयं परिश्रमी व्यक्ति छथि, हुनका कोनो भी नेताके काज नहि छै। हमर सबके दादी माँ हमरा कहै छथि, हमर सबके जे पितामह रहथिन, ओहि समयमे महिनाथपुर गाममे समाज कल्याण विभाग कऽ के एकटा कमिटी बना देने रहथिन। भरि गाम रोज सफाइ होइ छलै। कमिटीके लोग सब ओहिमे चंदा एकत्रित करै छलखिन सबसँ। और यदि टोलमे कतहु कलक अभाव छै तऽ कल गड़ा दियौ। किनको रोग पर मे इलाज नहि भऽ रहल छनि, रुपैआ नहि छनि, ओहि व्यक्तिके इलाज करायल जाइ छलै, ओकरा गाड़ीके व्यवस्था कयल जाइ छलै। भोज भातमे 10 गोटे मुस्तैद रहै छलै, विवाहमे मुस्तैद रहै छलै। आ एहि तरहे ककरो काज नहि छलै दोसरके, बड़ा प्रेम भाव रहै। आ यहाँ देख लियौ, रोड पर मे लोग नाला बहा दै छै, रोडके गन्दा कऽ देलक, खूब पानि हरेलक, आ तहन कहतै नेता काजे नहि केलकै, रोड गड़बड़ भऽ गेल। सरकारी सम्पत्तिके जाके ट्रेनमे अहाँ पंखे खोलि लेबै भाइ। आखिर की कारण छै जे भारतवर्षमे ट्रेनमे बाथरूममे जे लोटा रहै छै ताहिमे जंजीर बन्हल रहै छै? किया सोचियौ अहाँ, बाथरूम छै ट्रेनमे, ताहिमे जंजीर रहै छै एतेक टाके बन्हल, किया? तऽ बाथरूमो वाला लोटकी लऽ कऽ भागि जाइ छै लोक। अब लिअ तऽ जे बाथरूम के लोटा चोरा सकैए से बाहर में रहतै तऽ पंखा नहि खोलि सकैए। लेकिन विदेशके व्यक्ति सब बुझै छै हमर ई देशके सम्पत्ति छै। अपना एहिठमा एक रति कोनो मारि हैत तऽ सरकारी सम्पत्तिके क्षति कऽ देल जाइ छै। ई नहि व्यक्ति सोचै छै ई हमरे सम्पत्ति बर्बाद भऽ रहल है, ई हमरे टैक्ससँ ई सरकार चला रहल छै, लोक हमर सम्पत्ति छी, नहि एकरा लूटि ले, जरा दे, आगि लगा दे, लोक लगा दै छै। ई डिसिप्लिन कतऽसँ एतै व्यक्तिके? जखन व्यक्ति शास्त्र पुराण वेद इतिहासके लोक अध्ययन करतै। अपना एहिठमा जे बूढ़ पुरान बैसल छथि, हिनका सबमे एते डिसिप्लिन किया छै, हिनका सबके एते विवेक किया छै? आइ नवका व्यक्तिके विवेक किया नहि होइ छै? आखिर इएह कारण छै जे पुरान व्यक्ति सदैव सत्संग केलखिन, अपनासँ पैघ व्यक्तिके आदर केलखिन। आइ व्यक्तिके बूढ़ पुरान बेला लगैत रहै छै, होइ छै जतेक जल्दी मरि जाय, कबुला पाती केने रहैए लोक, जल्दी से निकलि जेता तऽ हमसब निश्चिन्त भऽ जायब। नहि, यदि वृद्ध पुरुष हमरा अहाँके जीवन से चलि जेता तऽ सोचियौ हमरा अहाँके एकटा विवेक रूपी स्तंभ समाप्त भऽ जायत, विवेक समाप्त भऽ जायत। भरत जी महाराज जा रहल छथिन राम जी के आनैके लेल। निषाद राज के मन में एलनि जे भरत जी के कहीं छल भाव नहि भऽ जाओ। लगैए भरत जी के हृदय में छल भाव आबि गेलै, ई राम जी के मारे ले जा रहल छथिन। तऽ निषाद राज पूरा युद्ध के प्लान बना लेलनि जे गंगा पार नहि करऽ देबनि भरत जी के। लेकिन ओहि काल में ओहि गाम में एकटा बूढ़ रहथिन। बूढ़ कहलखिन, हे मारि नहि हेतऽ ई समय में, ई जे मुहूर्त छै एहिमे मारि हेबे नहि करतै, ई जे मुहूर्त छै। बूढ़ कह इक नीक बिचारी। ओ जे बूढ़ रहथिन ओ कहलखिन जे एहि समय में मारि नहि हेतै। हमर मन कहैए जे पहिले भरत जी महाराज से जाकऽ पहिले डायरेक्ट गप कऽ लिअ, ओहिके बाद जखन अहाँ पता चलत जे की हुनकर हृदयके बात छनि तखन ओ आगू कयल जेतै प्रक्रिया। पहिले मारिए कऽ ले। जवान व्यक्ति की कहै छै? पहिले मारि कर, पहिले मुँह कान फोड़ि दे ओकरा, ताहिके बाद गप सप करब। लेकिन बूढ़ पुरान के नहीं, नहीं, पहिले मारि नहीं, पहिले गप कऽ के देखियौ भाई ओकर की विचार छै। इएह अंतर छै। बूढ़ पुरान व्यक्ति लगमे अनुभव छनि और विवेक छनि, और जवान व्यक्ति लगमे केवल जोश और ताकत छै। काज ओना असगर बूढ़ पुरान नहि कऽ सकै छै। विवेके टा भऽ जेतै से काज नहि हैत, अनुभवे भऽ जेतै से काज नहि हैत। ताहिके लेल अहाँके जोश और ताकत सेहो चाही। तऽ यदि जवान नहि रहतै, ओकरा प्रोटेक्शन नहि देबै, ओकरा अहाँ मानदान नहि करबै, तैयो नहि काज चलत। और यदि जोश ताकत है और विवेक अनुभव नहि है तैयो नहि काज चलत। तैं दुनू गोटेके रहनाइ समाजमे जरूरी छै। बोले ब्रह्म से भक्त वत्सल भगवान की जय। ताहि दुआरे भगवान एहि जगतके निर्माण करै छथि, भगवाने एहि संसारमे अनेक रूप धारण करै छथि। एते चांस कला पुंस, भगवानके 24टा अवतारके वर्णन एतऽ केलखिन हेँ। सनकादिक अवतारसँ लऽ कऽ कल्कि अवतार तक के चरित्र सब गोटे श्रवण करब। लेकिन अवतारियों के जे अवतारी श्री कृष्ण छथि, एते चांस कला पुंस श्री कृष्णस्तु भगवान स्वयं इंद्रारि व्याकुलम लोकम म्रीडयंत युगे युगे। हरेक युग में भगवान के आगमन होइ छनि और हम हुनके कृपा से चलि रहल छी। भगवाने जखन अवतार लै छथिन तऽ ओहि इतिहास पुराण के ऋषि मुनि महात्मा ओकरा ग्रंथ के रूप दै छथिन। तऽ व्यास जी के छिया? भगवाने छियै। भगवाने के व्यास अवतार होइ छनि। गुरु पूर्णिमा आबि रहल है। गुरु पूर्णिमा आइ इंग्लिश या ब्रदर्स डे छियै। की छियै? आइ देखलियै फेसबुक पर में ब्रदर्स डे। अरे वाह, बढ़िया छै। हरेक दिन कोनो ने कोनो डे रहै छै, mothers day, fathers day, teachers day. लेकिन ई भारतीय संस्कृति के नहि छियै ब्रदर्स डे। ब्रदर्स डे कहिया हेतै यौ? ब्रदर्स डे हेतै काली पूजा के बाद, भरजुतिया जकरा कहै छै, भ्रातृ द्वितीया। तऽ एहि बेर 30 अक्टूबर के काली पूजा भऽ रहल है, दीपावली भऽ रहल है। 16 अक्टूबर के कोजगरा भऽ रहल है। आब 30 अक्टूबर के भऽ रहल है तऽ ओहिमे 2 दिन बढ़ा दियौ। तऽ हमर अहाँके ब्रदर्स डे आबि रहल है। रक्षाबंधन हमर अहाँके सिस्टर्स डे छै, सएह ने? आओर मातृनवमी जखन होइए तऽ हमर अहाँके मदर्स डे भऽ गेल। आ पितरपक्ष पूरा फादर्स डे भऽ गेल। आ ई अलग अलग से जे मनबी, ई के मनबै छै? तऽ अंग्रेज सबके, जकरा सालमे कहियो एक आध दिन भाय से भेंट भऽ जाइ छै, भरि जीवन नहि भेंट, कहियो भेंट भऽ गेलै एक दिन, तऽ कहै छै आइ ब्रदर्स डे मना लेबै। जेना वेलेंटाइन डे होइ छै अंग्रेजिया से, आओर अपना सब ओहिठमा तऽ लोकके रोज रोज लव डे छियै भाय, हँ, रोज प्रेम करू एक दोसर से। आनंद लूटू, सबसे प्रेम करू एक दोसर से। एक लेल विशेष दिन के आवश्यकता नहीं छै। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। तो व्यास जी महाराज के द्वारा भागवत के निर्माण कयल गेलनि। व्यास जी महाराज पराशर जी के पुत्र छथिन। द्वापर के अंत में हिनकर आगमन भेलनि और जखन हिनकर आगमन भेलनि तो सबसे पहले वेदांश चतुरो भाग, वेद बड़ा विशाल रहथिन, एकेटा रहथिन, ओकरा चारि भाग कऽ देलखिन, ऋग्वेद, सामवेद, अथर्ववेद, यजुर्वेद। आब वेद सेहो चारि भाग भेलाके बादो बड भरिगर रहे, ओकरा 6 भाग कऽ देलखिन, शिक्षा, कल्प, निरुक्त, छंद, व्याकरण, ज्योतिष। ओ 6 भाग केलाके बादो बड भरिगर रहे, तऽ 104 टा से ऊपर उपनिषद भऽ गेलै महाराज। लेकिन तैयो ओहिना बड भरिगर, अखनो बड भारी लागि रहल है, कियाकि कलयुगमे आयु और बुद्धि लोकके कमजोर भऽ जाइ छै। बुद्धि कमजोर केना होइ छै? ई जतेक भौतिकवाद के सेवन करबै बुद्धि ओतेक कम भऽ जायत, यादे नहि रहत। पहिले लोकके याद बेसी रहै छलै। आइ अहाँ इंटर वाला विद्यार्थीके कहियौ, ग्रेजुएशन वाला कनि 19 कान पढ़ि कऽ सुना कनि, 12 कान सुना कनि, ओकरा नहि हेतै, कियाकि ओकरा कैलकुलेटरके मदद लऽ कऽ आब अभ्यास भऽ गेलै, आब ओकरा ज्ञान नहि छै। जाके किछु हेतै तऽ तुरन्त जे छै से ओ गुनाह भाग करऽ लागल। लेकिन पहिले लोकके याद रहै छलै, 20 कान के कहैए, लोकके 40 कान याद रहै छलै, 23 कान याद रहै छलै, 30 कान याद रहै छलै, एतेक रास याद रहै छलै। लेकिन आब सबटा सिस्टम यंत्र पर जखन हम आधारित भऽ जाइ, पहिले लोकके आवाज बड़ा दूर दूर तक जाइ छलै बिना माइकोके, और आब एकर सहायता लोक लेबऽ लगलै, हटा दियौ तकर आवाज ओतऽ तक नहि जायत, जेतै नहि जेतै, तऽ इएह बस सिस्टम छै। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। तऽ आधुनिक समय में जखन देखलखिन जे लोक सब भौतिकवाद में लागि गेल, एकर बुद्धि कमजोर भऽ गेलै, तऽ 17 टा पुराण बना देलखिन। मद्वयम भद्वयम चैव व्रत्रयम व चतुष्टयम अनापलिंग कुस्कानि पुराणानि प्रशक्षते। म अक्षर से दूटा पुराण, मत्स्य पुराण, मार्कंडेय पुराण। मद्वयम भद्वयम चैव, भ अक्षर से दूटा पुराण, भविष्य पुराण, भागवत पुराण। ब्रत्रयम ब्रह्म पुराण, ब्रह्मांड पुराण, ब्रह्मवैवर्त पुराण, ब्र अक्षर से। वायु पुराण, वामन पुराण, बाराह पुराण, विष्णु पुराण, ब अक्षर से चारिटा। अ अक्षर से एकटा पुराण, अग्नि पुराण। ना अक्षर से नारद पुराण, प अक्षर से पद्म पुराण, ली अक्षर से लिंग पुराण, कु अक्षर से कूर्म पुराण, स्क से स्कंद पुराण, अनाप लिंग कुस्कानी पुराणानी प्रशक्षति। 18 टा पुराण भेलै, 17 टा पुराण बनेलखिन। लेकिन ककरा फुर्सत छै पुराण लोग पढ़ै लए जाय? फुर्सत छै यौ? शास्त्र पुराण उल्टा के लोग बैसते संभव नहीं छै। ओ बूढ़े पुराण के यदि अभ्यास छै तो अपन बैस गेला तो बैस गेला, नहीं तो यदि ई लसेर लागि गेल छै, ई कर्ण पिशाचनी यंत्र कर नाम छै। की नाम छै? संस्कृत में मोबाइल के कहै छै पिशाचनी यंत्र। ई पिशाच छियै। की छियै? भूत यदि लागि गेल तो भक्ता झाड़ि देत, लेकिन पिशाच यदि पकड़ि लेलक तो अघोरी लग में जाय पड़त। ई यदि लसेर लागि गेल एक बेर तखन लोकके नहि छूटै छै। 3-3 बजे राति तक लागल, भरि भरि राति धेने छै, नींद चला गया, भूख चला गया, प्यास चला गया, सब समाप्त छै महाराज। हैं? एकटा माता जी बच्चा के टब में नहाय लए दऽ देलखिन और अपने बैस के रील बनबऽ लगलै। ओ रील में ततेक ढुकि गेलखिन जो बच्चा अपन ओहि पानि में डूबि के मरि गेलै, फूलि के अपन बैस गेल, मैं अपन मोबाइल देखते रहि। ई स्थिति भऽ गेल छै। क्या 2-4 दिन पहिलुका एकटा घटना छै, रील बनबै के चक्कर में 6टा युवक युवती धार में डूबि के अपन मरि गेलै। रील बनबै के चक्कर में, मोबाइल से शूट करे के चक्कर में, देखबै पुल पर चढ़ि जायत, ऊपर से कूदि जायत, और 6टा कूदि गेलै, आ कूदलै से अपन एलै नहि एखन तक, मोबाइल छैहे सबटा के राखल। आब अपन रील बनबै लए जमराज लगमे चलि गेल अपन, आ ओतऽ अपन मोबाइल तोबाइल सब अपन जतेक हेतै से व्हाट्सअप मैसेंजर जमराज लगमे से अपन दिन राति करै। तऽ कहलखिन महाराज एवं प्रवृत्तस्य सदा भूतानाम, समस्त जीव के आचरणे ओहने भऽ गेल छै भाई, कल्याण केना हेतै? तऽ महाभारत के प्रकट कऽ देलखिन, 1 लाख श्लोक के पढ़ै लए जाइए। एकटा हनुमान चालीसा में 40टा दोहा छै, से तऽ लोक के पारे नहि लगै छै जे पढ़त लोक। भगवानक नाम तऽ लोक के लेले नहि छै। हमसब कीर्तन करैत रहै छी गद्दी पर बैस के, लोक के देखबै एना के बैसल रहत। की भऽ रहल छै? बोलिए, ई टेंडर पर एलियै की हाथ नहि हिल रहल छै, नहि पैर हिल रहल छै, नहि मुँह खुजि रहल छै। हमसब कीर्तन कऽ कऽ फकसियारी काटि रहल छी। हँ, ओ सब अपन मुँह बंद केने नियार लेने छी, हमरा सबके नहि करबाक कीर्तन। ई कतबो कहथिन तऽ हाथ पैर किछु नहि करब। तऽ भाय एनामे काज चलतै तऽ बुझियौ महाभारत केना लोक पढ़तै? एहिमे 18,000 श्लोक छै, से 7 दिनमे पार नहि लगै छै। 1 लाख श्लोक केना पार लगतै लोकके? तखन व्यास जी के बड़ा चिंता भऽ गेलनि। व्यास भगवान भगवान के स्तुति करऽ लगलखिन। श्रीमन नारायण नारायण नारायण, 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 लक्ष्मी नारायण नारायण नारायण, लक्ष्मी नारायण नारायण नारायण, स्वामी नारायण नारायण नारायण, स्वामी नारायण नारायण नारायण, नारायण नारायण नारायण, लक्ष्मी नारायण नारायण नारायण, जय जय नारायण नारायण नारायण, लक्ष्मी नारायण नारायण नारायण, नारायण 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 नारायण। भगवान के जे बैस के भजन प्रारंभ केलखिन तऽ वएह काल में देवर्षि नारद जी के आगमन भऽ गेलनि व्यास जी के आश्रम पर में। सरस्वती नदी के कात में हिनकर आश्रम छनि सम्यापरास। देवर्षि नारद जी के विधिवत पूजा केलखिन। देवर्षि नारद जी देखलखिन व्यास जी के मोन लटकल, व्यास जी के बड़ा चिंता देखलखिन। तऽ नारद जी पूछै छथिन, पाराशर्य महाभाग भवता कच्चिदात्मना परितुष्यति शारीर आत्मा मानस एव वा। हे पराशर नंदन पाराशर व्यास जी, आत्मा मानस एव, शरीर से स्वस्थ छियै ने यौ? मोन प्रसन्न है ने? आत्मा संतुष्ट है ने? अच्छा, एके बेर क्या नहीं पूछलखिन व्यास जी ठीक छी कि नहि? तऽ ई कहला से नहीं है, कियाकि 3 टा डिपार्टमेंट अलग अलग छै। शरीर अलग, आत्मा अलग, मन अलग छै। शरीर देखबै अहाँके बड़ा बढ़िया बना लेत लोग जिम में जाके, लेकिन देखबै अहाँके मोन रुसल रहै छै, ओकर मोन माहुर भेल रहै हैं। एकर अर्थ छै जे मोन संतुष्ट नहीं छै ओकर। और यदि मोन ठीक देखबै अहाँ, ऋषि मुनि महात्मा के जाके देखियौ, मन बड़ा पवित्र रहै छै, तऽ शरीर दुर्बल रहै छै। ककरो देखबै मोनो ठीक और शरीरो ठीक, लेकिन आत्मा जीवन में संतुष्ट नहीं, तऽ बड़ा देखबै जे ओकरा खिन्न मनस्क भेल रहै छै। व्यास जी महाराज अपन सबटा दुख दर्द कहलखिन जे एतेक रास काज केलाके बादो हमरा संतुष्टि नहीं भऽ रहल है। शास्त्र पुराण सबके निर्माण केलाके बादो समाजके कल्याण नहीं भऽ रहल छै, ताहि दुआरे हमरा बड़ा मन चिंतित रहैए। देवर्षि नारद जी कहलखिन जे अहाँ अखन तक एकटा लक्ष्य नहि देलियै एहि संसारके, अहाँ तऽ ततेक रास्ता बना देलियै, अब एतेक बेसी रास्ता पर बनला बाद कोन रास्ता पर लोग चलते से हमरा कहू। अहाँ 17टा पुराण बना देलियै, एकटा पुराण पढ़ैके लेल लोकके समय नहि छै। 4 गो वेद बना देलियै, 6टा शास्त्र अलग अलग बना देलियै, उपनिषद 100 के निचोड़ रामचरितमानस के प्रकट कऽ देलखिन जे एकटा पढ़ि लिअ तऽ उतनी में कल्याण छै कि नहि? कियाकि रामचरितमानस में सबटा वेद पुराण इतिहास सबटा लिख देने छथिन, सब चीज के रहस्य छै, निचोड़ छै। एकटा रास्ता बनेबाक चाही, ओ निर्मल रास्ता बनेबाक चाही, से तऽ अहाँके लिए नहि, लेकिन अहाँ नाना तरहक पथ प्रदर्शन कऽ देलियै। अनेक धर्म के चक्कर भेला पर लोक के बुद्धि बदलि जाइ छै। अब वही की छै, अब जे जे देवता के सामने में लोग की करे, बहुत गोटे अपना घर में ढेर देवी देवता के लोग रखे छै, सब देवी देवता के आब एते फूल पूरत सब देवता के देबै तऽ लोग खोंटि खोंटि के देलक। गणेश जी के देलियै ने, बगले में छथिन कार्तिकेय जी, लोग कहै छै छोटका भाई के देलियनि, बड़का के नहि देबनि से हैत, कनि हिनको दियौ। बगल में हनुमान जी सेहो टुकुर टुकुर तकै छथि, हमहूँ छियै। इम्हर ब्रह्म बाबा सेहो छथि, इम्हर इन्द्र सेहो छथि, इम्हर काली सेहो, दुर्गा सेहो, लक्ष्मी सेहो, सरस्वती सेहो। कतेक देवता के अहाँ रखबनि से हमरा कहू। सीताराम जी सेहो छथि, राधा कृष्ण सेहो छथि, रामेश्वरम चलि गेलहुँ, कन्याकुमारी चलि गेलहुँ, बद्रीनाथ चलि गेलहुँ, प्रयाग चलि गेलहुँ, सब ठाम से एक एकटा के देवता के आनू अपना घरमे रखबनि कतऽ यौ? तऽ कनिएटामे सब रहू, मारि नहि बजतै। एकठाम एतनीमे पाहुन सब मारि करतै कि नहि करतै से कहू। और तखन आब एतेक देवता छै तऽ प्रसाद केना पूरत? तऽ कनिए कनिए टाके पात पर कनि कनि चीनी, कनि अहूँ लिअ, कनि अहूँ लिअ, कनि अहूँ लिअ। आब एकोटा देवताके जे मोन हेतनि हम एक कप चाय बना कऽ पीबी तऽ चीनी नहि पुरतनि। जतेक चीनी अहाँ दऽ रहल छियै ओहि चीनीसँ होयवला नहि है। यदि इच्छा हेतनि जे हम भात खाइ तऽ अहाँ जे कनिके चाउर दऽ रहल छियनि ताहिसँ नहि होयवला छै। लेकिन यदि एकेटा देवता रखितहुँ घरमे आ हुनका जे कनि अहगरसँ दैतियनि करी तऽ हुनकर तऽ पेट भरितै, ओ छिछियाल तऽ नहि जेतै एतऽसँ दोसर ठाम। गेल तऽ रही लेकिन पेट नहि भरल। गेल रही देवता लगमे लेकिन पेट नहि भरल। ताहि दुआरे एहन कलयुगी बुद्धि वाला के लेल श्रीमद् भागवत महापुराण के प्रकट केलखिन। श्रीमद् भागवत की कहै छथिन? एक ही साधे सब सधे, सब साधे सब जाय। यदि अहाँ भक्ति करै छी महादेव के तऽ महादेवे के भक्ति करू, तऽ मोन से करू। यदि अहाँ भक्ति करै छी आदि शक्ति दुर्गा के तऽ दुर्गे के भक्ति मोन से करू, इम्हर उम्हर मोन के नहि बुआउ फेरो। यदि अहाँ सीताराम जी के भक्ति करै छी तऽ सीताराम जी के भक्ति करू मोन से। अरे एकटा पर कंट्रोल करू, जीवन में सिद्धि करू। अहाँ कनि कनि के जे सब 56 भोग भगवान के लगै छनि आ कनि कनि के जे ओहिमे से लोक खोंटि खोंटि के खेतै पेट भरतै। आ कनिए भात दालि आलू चटनी यदि बढ़िआँ से भऽ गेल तऽ पेट भरि छै ने। रोटिए खायब तऽ कनि 3टा 4टा खा लिअ के ठाम भऽ गेल। आ कनि कनि के टुनि रहल छी, एहिसँ की हैत? ताहि दुआरे भागवतमे कहै छथिन देवर्षि नारद जी, यथा तरोह मूल निषेचनेन तृप्यन्ति तत्स्कंद भुजोपशाखा। जेना नियम तऽ ई छै भाई, जब पिपरा गाछ के जाइ छी हम पूजा करै लए तऽ सब पात पर मे कनिक पानि दियौ, पार लागत, पार लगतै। यदि जड़ि मे जल दऽ देलियै तऽ सबके भऽ गेलै भाई, भऽ गेलै ने। यथा तरोह मूल निषेचने ने, वृक्ष की जड़ में आपने पानी डाल दिया और वही पानी वृक्ष हरेक पत्ते हरेक शाखा तक पहुंचा देता। ठीक तहिना यदि अहाँ राधा गोविंद के पूजा कऽ रहल छी तऽ समस्त देवता के पूजा भऽ गेल, सब देवता प्रसन्न रहतै अहाँ पर में। यदि अहाँ सीताराम जी के भक्ति कऽ रहल छी तऽ समस्त देवता प्रसन्न रहतै अहाँ पर में। अगर अहाँ गौरीय शंकर के पूजा कऽ रहल छी तऽ हुनके मोन से करू, सब प्रसन्न रहतै अहाँ पर में। यदि आदि शक्ति दुर्गा के उपासना कऽ रहल छी तऽ हुनके मोन से करू पूजा। भाई कनि अहूँ लऽ लिअ, कनि अहूँ लऽ लिअ, कनि अहूँ एक मुना के पी लिअ सब गोटे शरबत, पेट भरि जायत। संभव छै? एना ई पूजा की भेलै? कहलखिन व्यभिचारिणी स्त्री वाला लक्षण भेलै। एकटा स्त्री के जे 10टा वर भऽ जाओ, शास्त्र में कहै छथिन ओकरा की कहल जेतै? ओकरा पतिव्रता कहल जेतै? नहि, ओकरा व्यभिचारिणी स्त्री कहल जेतै। यदि धर्म पूर्वक ओकर पति नहि छै, ओ विवाह नहि भेल छै ढंग से, और 10टा यदि पुरुष भेट जाओ ओकरा, तो ओकर बुद्धि ककरा लगमे जेतै, ककरा संतुष्ट करतै ओ से कहू। एकटा कुमारि लड़की, उपनिषद में कथा छै, इंद्र के उपासना करैत रहथि। इंद्र प्रसन्न भऽ गेलखिन, मांगू की ले? कहलखिन समय एतै तऽ मांगि लेब अहाँसँ, खाली बस ध्यान करी तऽ अहाँ आबि जेबै। दलान पर जाकऽ बैसला तऽ देखलखिन गंधर्व सनक एकटा पुरुष के जाइत, तऽ कहलखिन सरकार इंद्र भगवान हिनका से बियाह करा दिअ हमरा। कहलखिन तथास्तु। फेर अगिला दिन बैसला तऽ ओहिसँ डबल जोरदार सुंदर के देखलखिन जाइत बाट। फेर बजलखिन इंद्र के, नहीं नहीं ओकरा कैंसिल कऽ दियौ, फॉर्मेट करू ओकरा, एकरा ऐड कऽ दियौ। इंद्र कहलखिन तथास्तु। और 3 दिन का बाद ओहिसँ डबल 10-20 गुना बेसी सुंदर के जाइत देखलखिन, कहलखिन एकरो कैंसिल कऽ दियौ आब। तऽ एक दिन के लेल ओकर मन तो ओहि पुरुष में गेलै कि नहि गेलै? फेर दोसर दिन दोसर पुरुष में गेलै, तेसर दिन तेसर पुरुष में गेलै। आ यदि ओकरा ओ पुरुष भेट गेलै आ बियाह भेलाके बाद यदि ओहिसँ सुंदर व्यक्ति भेट गेलै तखन की हेतै ओकरा? तहन तऽ ईटा लऽ कऽ कपार फोड़तै ओ, सएह ने हेतै? तहन तऽ नवका ईटा भट्ठा पर से मंगा कऽ फोड़ि लिअ कपार। तऽ कहलखिन एहन पूजा कलयुगमे अहाँके काज नहि देत। कलयुग की कहै छथिन? जेना भगवानक पूजा करै छी ने तऽ पूजा सभक कऽ रहल छी, लेकिन प्रसाद अहगर से भोग किनका लगायल जाइ छै? घैलामे जे चिक्कस रखै छियै सत्यनारायण भगवानके ने भोग लगायल जाइ छनि कि सबके कहै छनि कनि कनि अहूँ अहूँ खाउ? नहि, भगवानके जखन भोग लागि जाइ छनि तखन समस्त देवता वहम से प्रसाद लै लए आबि जाइ छथिन, कियाकि हुनका अपनामे प्रेम छनि, हमरा अहाँके तऽ झगड़ा है। हुनका बड़ मिलान छनि अपना सबमे। एतानि गंध पुष्प धूप दीप तांबुल यथा भाग नाना विध नैवेद्यानि, ओ सब भोग लगा लै छथिन। हमरा अहाँके तऽ मारि भऽ जायत। ताहि दुआरे भक्ति केहन हेबाक चाही? तऽ कहलखिन महाराज, एक निष्ठ भक्ति हेबाक चाही। आ ओ ज्ञान कखन हेतै व्यक्तिके? तऽ जखन सत्संग करत तखन। आइ तक सत्संग चर्चे नहि केलियै हँ। तऽ देवर्षि नारद जी सत्संग के चर्चा कऽ देलखिन हँ। नारद जी कहै छथिन, पूर्व जन्म हम दासी के पुत्र बनि कऽ जन्म लेलहुँ एहि भारतवर्षमे, एकटा ब्राह्मणक बस्तीमे हमर जन्म भेल। अहम पुरातीत भवे भवम मुने दास्यास्तु कश्चाश्चन वेदवादी नाम। ओहि गाममे जेठ अखार, ई जेठ बीतते आब अखार के बाद चतुर्मास हेतै ने, हरिशयन एकादशी जखन भऽ जेथिन तऽ ओहि दिनसँ फेर चतुर्मास प्रारम्भ हेतै। तऽ चतुर्मासके क्रममे महात्मा सब गाम आबि जाइ छलखिन। वर्षा बुनीके समयमे जंगलमे रहनाइ दिक्कत होइ छै। आबि गेला गाम बस्ती परमे तऽ बस्तीवला लोकसभ अपन जे छै से हुनकर खूब सेवा केलक। ओहिके बदला महात्मा अपन नाना तरहक कथा कीर्तन सुना दै छलखिन, तऽ लोकोके कल्याण भेलै, महात्मोके समय कटि गेलै। तऽ किछु महात्मा सब गाममे एलखिन, कथा कीर्तन हेबऽ लगलै। तऽ नारद जी के माँ सेहो गेलखिन सेवा करै लए महात्मा जी के। आ बच्चा छोट रहनि, 5 साल के बच्चा के बैसा देलखिन कथा के बीच में और अपने बड़ा प्रेम भाव से महात्मा के सेवा में लागि गेलै, भोजन बनबऽ लगलखिन। नारद जी के पूर्व जन्म के स्मृति आबि गेलै। नारद जी के श्राप लागि गेल रहनि ब्रह्मा जी के, तैं दासी पुत्र बनि के जन्म लेने रहै शूद्र वंश। नारद जी के बड़ा मोन लागि गेल। देखियौ, पूर्व जन्मक जे भक्ति रहै छै ने, तऽ कथा में लोक के मोन लगै छै। पूर्व जन्मक संस्कार रहत, कीर्तन में मोन लागत। और किछु व्यक्ति के बुढ़ारी अवस्था तक ठोंट दबैत रही, ओकरा पूजा पाठ में मोन नहीं लगै छै, कियाकि पूर्व जन्मक नहीं कयल छै संस्कार। यदि कतौ ने कतौ से यदि छै कनियो काल कयल, एको दिन का यदि पूजा पाठ कयल है, भजन कयल है, तऽ एक ने एक दिन जरूर कल्याण करे के लेल आबि जायत। ताहि दुआरे जबरदस्तियो मोन लगेबाक चाही कथा कीर्तन में। गर्मी सबके लागि रहल है, पंखा लगलो छै ने तैयो व्यास जी के गर्मी लागि रहल छै। ई नहि बुझबै पंखा सामने में जाइन हमरा सबके नहि लागल है, ई सब बैसे नहि छथि गर्मी में। नहि, गर्मी छै तऽ गर्मी छै भाई, भगवान कृपा करथिन। अगर हम सब लोहना में रही, 4 दिन बर्दाश्त से बाहर भऽ गेलै। अहाँ एहिठाम तऽ नहि गर्मी है, उस कम है, आधा है। पुछियौ ने महाराज जी के, बर्दाश्त बाहर भऽ गेलै। एहन भेलै, 4म दिन हमसब छत पर गेलहुँ, भगवान से कहलनि, सरकार, आब लोकके बर्दाश्त नहि भऽ रहल छै, कियाकि लोक सब उठि उठि कऽ चलि जाइ छै गर्मी दुआरे, तऽ कृपा करियौ लोक सब पर। तऽ भगवानके जखन जन्म उत्सवके बेला एलनि तऽ से आंधी तूफान एलै जे पूरा माहौल चेंज कऽ देलकै। 2 दिन वर्षा भऽ गेलै, बड़ा नीक भऽ गेलै, आनन्द भऽ गेलै। ताहि दुआरे भगवान पर भरोसा राखू, विश्वास राखू। बिना त्याग के, बिना तपस्या के कोनो चीज जीवन में प्राप्त नहीं होइ छै। लेकिन गर्मियों लगितो है तऽ गामो पर जा गर्मी लागत। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तऽ दासी के पुत्र भऽ के नारद जी कथा में मन के लगा लेलै। एतेक प्रेम जागृत भऽ गेलै महात्मा के सेवा करैत करैत जे महात्मा जी एक दिन कृपा कऽ देलखिन। महात्मा के कृपा की तो महात्मा सब जे भोजन करैत रहथिन, ओहि पात पर जे किछु प्रसाद बचि गेलै से नारद जी के उठा के देलखिन, ई ग्रहण कऽ लिअ बच्चा। उचिष्ट लेपा ननुमोदितो द्विजे सकृत्स्म भुंजे तत्पास्त किल विषह। शास्त्र कहै छथिन ऐंठ नहि खेबाक चाही, और एकठाम कहै छथिन खेबाको चाही। तऽ दुनियादारी के जे लोक है तकर ऐंठ नहि खाए, लेकिन स्वामी के जे उचिष्ट छनि ओकर पत्नी के खेबाक चाही, माता पिता के जे उचिष्ट छै ऐंठ छै बच्चा के खेबाक चाही, और गुरु के जे उचिष्ट चेला के खेबाक चाही। साधु संत महात्मा के जे उचिष्ट छनि ओकरा ऐंठ नहि मानल जाइ छै। ओ जा की देलखिन तऽ महाराज ओ खाइत देरी नारद जी के हृदय के पाप ताप नष्ट भऽ गेलनि, हृदय में भक्ति आबि गेलै। आब तऽ झूमऽ लगलथि, नाचऽ लगलथि, कानऽ लगलथि, कखनो हँसऽ लगै छथिन, कखनो जोर जोर से कानऽ लगै छथिन भगवान के वियोग में, कखनो लगै छनि भगवान लगे में छथि तऽ खूब जोर से हँसऽ लगै छथिन। ई सब कखन जीवन में अबै छै? जखन लोग साधु के संग करैए, सत्संग करैए तखन। ताहि दुआरे भगत बड़ा सुन्दर बात एकटा कहै छथिन, सत्संग करैत रहबाक चाही, और संत के यदि संग करैत रहबनि तऽ जीवन में आनंद के प्राप्ति होइत रहत। बोले ब्रह्म से भक्त वत्सल भगवान की जय हो। संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी, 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 अच्छी बनेगी तेरी किस्मत जगेगी, अच्छी बनेगी तेरी किस्मत बनेगी, होए तेरो बड़ो भाग रे तेरी अच्छी बनेगी, होए तेरो बड़ो भाग रे तेरी अच्छी बनेगी। जय हो। संतन के संगे लाग रे तेरी अच्छी बनेगी। कागा से तो है हंस करेंगे, कागा से तो है हंस करेंगे। जीवन में यदि कौआ वाला स्वभाव भ गेल है और यदि गुरु के शरण में जेबनि, संत के शरण में जेबै, तो संत की करै छथिन, कौआ से ट्रांसफर क के कोयल बना दै छथिन। गई प्रहलाद जी की बन गई, ध्रुव जी की बन गई, प्रहलाद जी की बन गई, ध्रुव जी की बन गई, ध्रुव जी की बन गई, प्रहलाद जी की बन गई, प्रहलाद जी की बन गई, प्रहलाद जी की बन गई, ध्रुव जी की बन गई, ध्रुव जी की बन गई। होए बड़ो तेड़ो भाग रे तेरी अच्छी बनेगी, होए बड़ो तेड़ो भाग रे तेरी अच्छी बनेगी, होए तेरो बड़ो भाग रे तेरी अच्छी बनेगी, होए तेरो बड़ो भाग रे तेरी अच्छी बनेगी। जल्दी चला दियो जल्दी। ध्रुव जी की बन गई, प्रहलाद जी की भी बन गई, लेकिन हमारी क्यों नहीं बन रही है? मोहनिशा में बहुत दिन सोए, मोहनिशा में बहुत दिन सोए, मोहनिशा में, मोहनिशा में बहुत दिन सोए, मोहनिशा में बहुत दिन सोए, मोहनिशा में बहुत दिन सोए, बहुत दिन सोए, बहुत दिन सोए, बहुत दिन सोए। सोए। जाग सके तो जाग रे तेरी अच्छी बने, जाग सके तो कब जाग रे तेरी अच्छी बनेगी। राम चरण अनुराग रे तेरी अच्छी बनेगी। राम चरण अनुराग रे तेरी अच्छी बनेगी। कनी प्रेम से कनी हाथ ऊपर कर ताली बजाकर। सुत बित नारी तीन आशाएं, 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 तीन आशाएं, तीन आशाएं, तीन आशाएं, तीन आशाएं। त्याग सके तो त्याग रे तेरी अच्छी बनेगी, त्याग सके तो त्याग रे तेरी अच्छी बनेगी। हरि चरणन में लाग रे तेरी अच्छी बनेगी। ओ हरि चरणन में लाग रे तेरी अच्छी बनेगी। कहत कबीर राम सुमिरन में, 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 राम सुमिरन में, कहत कबीर राम सुमिरन में, राम सुमिरन में, राम सुमिरन में, कृष्ण सुमिरन में, कृष्ण सुमिरन में। पाग सके तो पाग रे तेरी अच्छी बने, लाग सके तो लाग रे तेरी अच्छी बनेगी। संतन के संग लाग रे तेरी अच्छी बने, संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी। संतन के संग लाग रे तेरी अच्छी बने, संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी। संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी। तेरी अच्छी बनेगी। संतन के संग लाग रे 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 तेरी अच्छी बनेगी। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी, बिगड़ी बनेगी तेरी किस्मत जगेगी। राम चरण अनुराग रे तेरी अच्छी बनेगी, मिट जाए उर से दाग रे तेरी अच्छी बनेगी। जीवन मगर नीक करवा के तो सत्संग करवा के चाहिए व्यक्ति के। देवर्षि नारद जी पर कृपा भलनि, महात्मा जी के महात्मा जी मंत्र दीक्षा दिलखिन, खूब मन से भजन में लागि गेलथि, लेकिन माता जी के टेंशन बढ़ि गेलनि, बेटा बाबाजी ने भऽ जाए कहीं, बेटा के विवाह करा देबाक चाही। विवाह करा देबै तकर मोन गृहस्थ में लागि जेतै। अब ओ कुटमैती सब करबऽ लगलखिन चारू दिस। लेकिन ओहिसँ पहिले एक दिन दूध दुहैके लेल जाइत रहै गैया के, ओहि कालमे साँप काटि लेलकै। कियाकि नारद जी तऽ रोज भगवानसँ प्रार्थना करै छथिन जे माया छोड़ा दिअ हमरा, संसार चक्र के ई माया छोड़ा दिअ। हम कहै छियै माया हमरा अहाँके आबे, हम माया के बजबै छियै दिन राति। और नारद जी कहै छथिन माया छूटि जाय। माया छूटि गेलनि। माया मतलब कि बंधन, माँ बंधन छलखिन, माँ चलि गेलखिन। तऽ नारद जी भजन करै लए चलि गेलै जंगल। जंगल में महात्मा तऽ नहि भेटलखिन, ततेक प्रेम से भजन केलखिन, भगवान के दर्शन भऽ गेलै। भगवान कहलखिन ई परमानेंट दर्शन अखन नहि है, तखन भजन करऽ पड़त अहाँके, भजन में लागू। भजन में लागि गेलै। जखन शरीर छूटलनि तऽ ई पुनः ब्रह्मा जी सृष्टि केलखिन एहि संसार के। देवर्षि नारद जी के रूप में हमर जन्म भऽ गेल। तऽ एकटा दासी के बेटा के नारद जी के रूप में जन्म भऽ गेलै। सत्संग तऽ ओ चीज छी महाराज जी। स्कंद पुराण के कथा सुनियौ, एकटा बड़ा सुंदर छै। देवता सब पुछलखिन है भगवान साहेब के जे राजा बलि के एहन कोन पुण्य कयल छनि जो राजा बलि के इंद्र के आसन पर बैसल छै। देवता सब भरि जीवन नीक काज करै छथि, बोने बोने भटकै छथि, आ राजा बलि राक्षस वंश में जन्म भेलनि, ओ गद्दी पर बैसल छथि केना? तऽ कहलखिन पूर्व जन्म राजा बलि जुआरी रहै, एक नंबर के जुआ खेलैत रहे, जुआ खेलैत रहे, जीवन बिता देलखिन जुआ में। और जे बेस्या के लेल ओ फूलक जे गजरा सब होइ छै, माला सब होइ छै, बेस्या के लेल लोक लोग जाइ स्त्री के लेल मनाबै के लेल, स्त्री के लेल किछु फल सब सेहो लऽ के जाइत रहथिन, किछु आभूषण गहना सेहो लऽ के जाइत रहथिन ओ स्त्री के दै के लेल। लेकिन संजोग से रास्ता में ततेक जोर से ठेस लगलनि जे खसि पड़लखिन मुँहे भरे। बगल में रास्ता कात में नहि लोक सब शिवलिंग बना देलक, महादेव के मूर्ति राखि देलक, रास्ता पेरा में रहै छै, ओहि पर में जाके ओ खसलै, सबटा शरीर जर्जर भऽ गेलनि, चोट लागि गेल रहै। तऽ कहलखिन ओहि बेसियाके तऽ नहिए देल भेलै, महादेवके कमसँ कम दऽ दै छी। अन्तमे देखियौ, तैँ कहै छी महादेवके भक्ति। ओ जे दऽ देलखिन आ जखन हुनकर ओ प्राण छुटलनि, ओ वएह कालमे प्राण छुटि गेलै, तऽ यमराजके दूत एलखिन, लऽ के गेलखिन यमराज लगमे। फैसला भेलै balance sheet D R C R उल्टा के, पुण्य कितना पाप कितना। तऽ कहलखिन भरि जीवन तऽ पापे केलहुँ, लेकिन कनि एक दिनके लेल मरे कालमे अहाँके महादेवके पूजा करा गेल। ओ जे गजरा लऽ के जाइत रहियै बेसियाके लेल से महादेवके दऽ देलियनि, ओ अलता जे लऽ के जाइत रहियै से महादेवके दऽ देलियनि, ओ जे नथिया लऽ के लऽ के जाइत रहियै सोनावला से महादेवके दऽ देलियै, ओ जे सेब लऽ के जाइत रहियै बेसिया लए से महादेवके दऽ देलियनि। तऽ कहलखिन एकर ताहि दुआरे पहिले हम पुण्य भोग कऽ लेब। ओ जुआरी कहलखिन जे पहिले पुण्य हमरा दऽ दिअ। तऽ यमराज कहलखिन एहि पुण्यके कारण अहाँके एक दिनके एक दिनमे से 3 मुहूर्तके लेल अहाँके जे छै से इन्द्रके पद भेटत एहि एहि पुण्यके कारण। चलिए लेकर चलिए। तऽ यमराज गेलखिन इन्द्रके जाके कहलखिन बृहस्पतिके सरकार हिनकर पुण्य भऽ गेल छनि हिनका, तऽ हिनका 3 मुहूर्तके लेल से इन्द्र पद पर बैसऽ पड़तनि हिनका। इन्द्रके मोन बड़ा खट्टा भऽ गेलनि जे कहू। कहलखिन ठीक छै, एते काल हम कोनो जंगलमे जाकऽ बैस कऽ भजन करै छी, हिनका बैसा दियौ। जा कि हुनका बैसायल गेलनि तऽ बैसैत ओ पहिले पुछलखिन बृहस्पतिसँ, जे हमरासँ पुछै ने रहथिन जे कोन पुण्यसँ हमरा इन्द्र पद भेटत, तऽ अहाँ एना एना केलियै ई चीज। तऽ जा कि गद्दी पर बैसायल गेलै जुआरीके, तऽ सबसँ पहिले ऐरावत हाथी वशिष्ठ जीके दान कऽ देलखिन अगस्त जीके। अगस्त जीके दर्शन भेलनि, कहलखिन सरकार ई ऐरावत हाथी अहाँके देलहुँ हम। कहलखिन स्वीकार हो। वशिष्ठ जीके कामधेनु गैया दऽ देलखिन, अत्रि जीके उच्चैश्रवा घोड़ा दऽ देलखिन, उमर से एलखिन महाराज दुर्वासा जी हुनका कल्प वृक्ष दऽ देलखिन। एवं क्रमे 3 मुहूर्त तक ओ बैसल केवल दाने करैत रहि गेलखिन। आ 3 मुहूर्त के बाद हुनका फेरो ओहि पर से हटायल गेलनि। जा कि हटायल गेलनि हिनका, तखन जे गणना कयल गेलै ओकर पुण्य के, तऽ ओहि पुण्य के कारण हुनका राजा बलि में जन्म भेलै। इंद्र एलखिन तऽ इंद्र के सबटा संपत्ति पार। इंद्र कहलखिन हमर घोड़ा कतऽ गेल, हाथी कतऽ गेल? ए ओ ज्वारी सबटा दान कऽ देलक। तखन इंद्र भगवान कतेक धन संपत्ति दऽ के वशिष्ठ जी से अपन हाथी वापस लेलथि, दुर्वासा जी से घोड़ा सबसे वापस लेलथि। फेरो 3 मुहूर्त केवल पुण्य केलखिन, राजा बलि के पद भेट गेलनि। और यदि हम आइ मानव जीवनमे पुण्य कऽ लेबै तऽ सोचियौ की भेटतै। ताहि दुआरे पुण्य प्राप्ति करैमे मनके कखनो से माहुर नहि करियै, ई नहि कहियै बड्ड कऽ लेलहुँ आब नहि, अंतकाल तक करैत रही जाबे शरीरमे प्राण रहै। ताहि दुआरे देवर्षि नारद जीके रूपमे जन्म भेलनि एकटा दासीके बेटाके, प्रमोशन भऽ गेलै। सत्संग ओ चीज छै जे नरके नारायण बना सकै। सामान्य बच्चा स्कूल जाइ छै, पढ़ै छै, डॉक्टर बनि जाइ छै, कथीके कारण? गुरुके सत्संगके कारण। और वएह बच्चा दुर्जनके संग कऽ लै छै, आतंकवादी भऽ जाइ छै। दुर्जन दुसंग करैए। ताहि दुआरे हे व्यास जी, अहाँ भागवत धर्मके प्रकट करू, कियाकि भागवत पूरा सत्संग छी। भागवत धर्म के लेल चारिटा श्लोक देलखिन, भागवत के निर्माण भेलै। व्यास जी महाराज भागवत के निर्माण केलथि। अब सोचै छथि एकरा प्रचार के करत, हम तऽ बूढ़ भऽ गेल छी। तऽ सुखदेव जी महाराज के भागवत के ज्ञान देलखिन और सुखदेव जी महाराज राजा परीक्षित के कथा सुनेलखिन। आब चलू तऽ सुखदेव जी केना राजा परीक्षित के सुनेलखिन कथा, केना मिलन भेलनि दुनू गोटे के। तऽ कहलखिन एक लेल महाभारत के कनि अगर संक्षिप्त चर्चा करऽ पड़त। तऽ सूत जी महाराज पहिले महाभारत के चर्चा करै छथिन। यदा मृधे कौरव सृंजयाना वीरे स्वथो वीरगतिं गतेषु वृकोदरा विद्यगदा विमर्श भग्नोरुदण्डे धृतराष्ट्रपुत्रे। महाभारत कौरव और पांडव के धर्म युद्ध भेलै। पांडव धर्म के पक्षधर छथि और कौरव कौरव पापक पक्षधर छथि। ओहि पापक जड़ि धृतराष्ट्र छियथि और धर्मक जड़ि की छियै? धर्मक जड़ि भगवान श्री कृष्ण छियथि। जे धर्म के जड़ि कृष्ण छथिन, ओहि वृक्ष पर जे आरूढ़ छथि ओ पांडव छिया, और जे पाप रूपी वृक्ष के जड़ि धृतराष्ट्र छियै और पाप रूपी वृक्ष में जल देवला शकुनी छिया, ओहि पापक फल छियै दुर्योधन दुशासन। धर्म के जीत सदैव होइ छै। उपनिषद कहै छथिन सत्यमेव जयते नानृतम सत्येन पथताविन्तो विततो देवयानः जेना क्रमंत ऋषियो ह्याप्त काम यत्र तत् सत्यस्य परमम निधानम। जीत हमेशा सत्य कहै छै, असत्य के जीत नहि छै। भऽ सकै कनी काल के लेल छल कपट कऽ के जुआ खेला के सत्य के परेशान कऽ के 12 वर्ष के लेल वनवास दऽ देल जाओ, लेकिन जखन सत्य अपना औकात पर आबि जाइ छै ने तऽ पाप के औकात देखा दै छै। रणभूमि महाभारत में औकात देखा देलकै सत्य की छै, धर्म की छै महाराज। ताहि दुआरे सदैव जीवन में धर्म के पक्षधर बनि कऽ रहबाक चाही। भगवान ओतहि रहै छै जतऽ धर्म छै, पाप पक्ष में नहि रहै छै। महाभारत के अंतिम दिन छियै, भीम और दुर्योधन के युद्ध भऽ रहल छनि, गदा युद्ध। आ भीम भैया जांग तोड़ि देलखिन दुर्योधन के। जांग टूटलाक बाद रणभूमि में जखन ओ खसले तऽ ओकर सबटा औकात आबि गेलै सामने में। अहें दुर्योधन विलाप कऽ रहल है बचाओ, लेकिन बचबे वाला केओ नहि छै। गिद्ध गीदर सब आबि कऽ ओकर आँखि नोचै छै, मुँह नोचै छै, लेकिन ओकरा सामर्थ्य नहि छै जे हाथ से एना कऽ देतै ओ गिद्ध हटि जाओ। वएह दुर्योधन छिया जे कहलखिन जे पांचाली के नग्न कऽ के इनके ए दुशासन ए जांग पर बैसा दियौ ओकरा। आइ ओ जांघे तोड़ि देलखिन। जे अंग से पाप करबै समय चक्र ओहि अंग के तोड़ि देत। ताहि दुआरे ई शरीर भजन के लेल भेटल है, पाप करे के लेल नहि, बेविचार करे लेल नहि। आइ दुर्योधन कराहि रहल छथि रणभूमि में, अश्वत्थामा एलखिन भेंट करे के लेल। बड कष्ट भेल महाराज, की करी जे मन खुश हैत अहाँके? कहलखिन जीवन जीवतो एकेटा इच्छा रहे जे पांचों पांडव मरि जाओ, आ मरैयो कला में वएह सहनता है जे अखनो यदि मरे तो देख लेती, लाश कम से कम देख लेती तो स्वर्ग चलि जेती। अरे कम से कम मौत नहीं हेती, हाथों ताथों तो कटा जेते, इहो तो बुझतियै टांग टूटि गेलै एकोटा के, आँखि फूटि गेलै एकोटा के। हम सब 100 भाई रही, सब मारल गेलहुँ, लेकिन पांचों पांडव जीवे, यह दुखक कारण है। अश्वत्थामा कहलखिन राजन अहाँके मन के खुश करे के लेल आइ अर्धरात्रि में जाके पांचों पांडव के विनाश कऽ देबै, हम चिंता नहीं करू, प्राण राखू अहाँ। और यदि अहाँ जीवित रहब तऽ ओकर मुंड आनि कऽ अहाँके हम गिफ्ट करब, भेंट करब अहाँके। अश्वत्थामा अर्धरात्रि में जाके पांचों पांडव के मारे ले जखन गेलखिन तऽ पांचों पांडव तऽ राति में सुतै ले विदा भेला, तऽ भगवान कहलखिन आइ नहि सुतबाक छै, आइ अंतिम रात्रि छै, यही रात अंतिम, यही रात। 5टा योद्धा पड़ायल है और वो पांचों योद्धा जाबे नहीं पकड़े तबे सुतने वर्जित है। इधर गर्मी के महीना छै, एकटा काज करू, चलू जमुना नदी के कात में जाके बैस के रात्रि विश्राम करो। भगवान बुझै छथिन सबटा बात, एक रात्रि के लेल वरदान छै अश्वत्थामा के महादेव के। और वे राति में महाराज एक राति में जमराजो के गर्दन काटि सकै छलै, ओकरा सामर्थ्य रहे। एक राति में वरदान मंगने रहन महादेव से जे हमरा जकरा मोन हुए से मारि सकी। तो भगवान तो जल्दी वो मोने नहीं दै छथिन, वरदान तो दऽ देलखिन। तऽ मोन भेलै कहिया, आइ भेलै मोन, आइ सुतल अवस्था में एलखिन मारे के लेल। तऽ पांडव तऽ नहीं रहथिन, पांडव के 5 गो बेटा जे सुतल रहथिन द्रौपदी के, पांडव बुझि के पांचों के गर्दन काटि के झोरा में लऽ के विदा। आनि के दुर्योधन के भेंट केलखिन, देखियो राजन अहाँके हमरा पर विश्वास नहीं रहे, लेकिन देखियो अहाँके लेल हम की केलहुँ, पांचों पांडव के गर्दन काटि देलियै। दुर्योधन कहलकै हमरा विश्वास नहीं भऽ रहल है। अरे जे रणभूमि में जे पक्ष में गंगा पुत्र भीष्म, आचार्य द्रोण, द्रोण, महारथी कर्ण एहन योद्धा, से जखन बाल बाका नहीं कऽ सकलखिन, अहाँ एक राति में पांचों पांडव के मारि देलियै, विश्वास नहीं भऽ रहल है। कहलखिन कनि भीम के मूड़ी दिअ तऽ भीमक मुँह देखिए केहन छै, कियाकि भीमे से दुश्मनी रहे। ओ भीमक बेटा के मुंह सबसे नमहर रहे, भीमक बेटा के भीमे सनक मुंह जाके हाथ में देलखिन तऽ दुर्योधन चिन्है छलखिन, कियाकि युद्ध प्रारंभ होय से पहले पांचों पांडव के बेटा सबके प्रणाम करे ले जाइ छलखिन। देखियौ मारो भेला से पहले एक दोसर के प्रणाम पाती नहीं समाप्त होइ छलै, सबके जाके सब प्रणाम करै छलखिन, पक्ष विपक्ष के जाके प्रणाम करै छलखिन एक दोसर के। आइ यदि लोकके कनि एक रत्ती तमसा दियौ तऽ कहत मुँह नहि देखबो तोहर, एकर मुँह नहि देखबै हम आपके। देखियौ की जीवन चक्र रहे, एक दोसर के जाके प्रणाम। तऽ दुर्योधन के जे गोर लगेले जाइ छलखिन पांचों पांडव के बेटा, तऽ सभक मुँह चिन्है छलखिन, कानऽ लगलखिन दुर्योधन, पापी रहैत कानऽ लगलखिन। अश्वत्थामा आपने जुलुम कर दिया, अनर्थ कर दिया आपने। अरे भीमक बेटा को मुँह छिए, अहाँ तो पांचों पांडव के पुत्र के मारि दिलिए, हमर वंश के निर्वंश कऽ देलहुँ। हमरा कतबो दुश्मनी रहे पांचों पांडव से, लेकिन हमरा विश्वास रहे जे ओ सब सब हमर श्राद्ध कर्म करिते, क्रिया कर्म करिते, पिंडदान करिते। आब हमर दाह संस्कार नहीं हैत, पिंडदान नहीं हैत, हमरा हमर सबके नरक वास भऽ जायत। ई कहैत प्राण के त्याग कऽ देलखिन। अश्वत्थामा के सेहो बड़ा कष्ट भेलनि। अश्वत्थामा पहुँच गेला व्यास जी के आश्रम पर में। एमहर भोर में जखन पांचाली द्रौपदी जखन उठबै लेलखिन बेटा सबके, तऽ देखलखिन महाराज पांचों बेटा मुइल पड़ल छथि, गर्दन कटल छै। माता शिशूनाम निधनम सुतानाम निशम्य घोरम परितप्यमाना। कहि रहल छथि पांचाली, हिनकर विलाप के सुनि के पांचों पांडव एलखिन और अर्जुन प्रतिज्ञा करै छथि जे नीच आतताई हमर बेटा के वध कलक तकरा बिना मारने तिलांजलि दै के लेल नहि जाय। पता चलनि अश्वत्थामा ई काज केलक। अश्वत्थामा देख अर्जुन कहलखिन सरकार आब एकरा मारे के मोन नहीं भऽ रहल है, कियाकि गुरुजी हमरा स्मरण आबि गेला, ई हमर गुरुजी के बेटा छथिन जिनकर कृपा से धनुर्वेद के सांगोपांग ज्ञान प्राप्त केलहुँ, तिनकर ई बेटा छथिन। केना हुनकर वंश के निर्वंश कऽ दियौन, हमर वंश समाप्त भइए गेल, एकरो वंश समाप्त कऽ दियौ। भगवान कहलखिन मत्तम प्रमत्तम उन्मत्तम सुप्तम बालम स्त्रियम जडम प्रपन्नम वृथम भीतम न रिपुम हंति धर्मविद। जे धर्मात्मा व्यक्ति छथि, एहन व्यक्ति सूतल व्यक्ति के नहीं मारै छथि, स्त्री के नहीं मारै छथि, वृद्ध व्यक्ति के नहीं मारै छथि, बच्चा के नहीं मारै छथि, निर्धन व्यक्ति के नहीं मारै छथि, रथहीन व्यक्ति शस्त्रहीन व्यक्ति के नहीं मारै छथि, पागल के नहीं मारै छथि, लेकिन ई अहाँके बेटा के सूतल में मारलक, एकरा मारे में कोनो दोष नहीं छै, मारू आतताई के। तो भगवान किया कहि रहल छथिन मारि करू? तऽ भगवान परीक्षा लऽ रहल छथिन जे अर्जुनके कनियो भक्ति छनि कि नहि हृदयमे से कनि टेस्ट कऽ के देख लिए कनि। एवं परीक्षिता राजन, भगवान परीक्षा लऽ रहल छथिन। आब अहाँ सोचियौ जे संगमे रहैवला अर्जुन के एते परीक्षा लऽ रहल छथिन तऽ हमर अहाँके कते परीक्षा होइत हैत। अच्छा एकटा आओर बात, परीक्षा ककर होइ छै? जे असली विद्यार्थी रहै छै तकरे। एकटा सवाल कंप्लीट केलक, दूसरा सवाल लो, दोसर सवाल आओर क्रिटिकल सवाल देल जाइ छै, ओकरा आओर कठिन प्रश्न पूछल जाइ छै। अपना एहिठमा की छै, हमरा तऽ मानिते नहि छथि गुरुजी, तेहन सवाल दऽ देलखिन बनबे नहि करतै। छै ने, छै मिठकर मिठकर गप कहैत रहला गुरुजी, गुरुजी नीक भेला हो। आ यदि कनि एक रति करगर भऽ गेलखिन तऽ गुरुजी बढ़िआँ नहि छै। माता पिता कनियो यदि टाइट कऽ देलनि तऽ बच्चा धिया पुता कहै छै हमर माय बाप विचित्र छै, हमरा माने ताने नहि छै, भरि दिन कहत ई कर ई कर ई कर ई कर। आओर जतेक जीवनमे काज करबै ओतेक कॉन्फिडेंस बढ़त कि नहि बढ़त? जीवनमे संघर्ष नहि हेतै तऽ हमरा अहाँके ज्ञान कतऽसँ हैत से कहू। तैं जीवनमे अगर दुख भऽ रहल है तऽ बुझियौ भगवान परीक्षा लऽ रहल छै, तऽ परीक्षा लैवला व्यक्तिके ध्यान, परीक्षकके ध्यान विद्यार्थी पर रहै छै, कियाकि भगवान बुझि रहल छथिन अखन एकर एकरा यदि कतौ दुख देबै ने तऽ कंट्रोल कऽ लेतै। अच्छा दुख और सुख किया होइ छै? प्रायः देखबै अहाँ जे पापी व्यक्तिके बड्ड सुख भऽ जाइ छै और धर्मात्माके बड़ा कष्ट भऽ जाइ छै। किया? स्कंद पुराणमे देलखिन हेँ जखन मनुष्य धर्म करऽ लगै छथि तऽ भगवान देखै छथिन एकर धर्म अभिरुचि छै, एकर जे पूर्व जन्मक जे प्रारब्ध छै एकरा यदि अखन दुख दऽ देबै ने तऽ ई सहि लेतै एकरा, कियाकि एकर मोन अखन धर्म लागल छै। तेना अखन गर्मी छै, बर्दाश्त तऽ केने छी सबगोटे, कियाकि मोन धर्ममे लागल है ताहि दुआरे। और यदि एतेक गर्मी अपना गाम पर भऽ जाओ तऽ लोक घर छोड़ि देतै, देखबै बाध बोन भागि जाइ छै लोक। लेकिन धर्म पर में यदि ध्यान है तो गर्मी पर ध्यान नहीं है। ओना हम बार बार अहाँ सबके मोन पाड़िए दै छी, कहब जे बार बार ई घाव पर मे नमक छीट रहल छै तैयो। आ जखन व्यक्ति पापी व्यक्ति पाप करऽ लगै छै तऽ भगवान सोचै छथिन जे एकर जे पूर्व जन्मक पुण्य छै ने एकरा एखन दऽ दै छी सबटा खर्च कऽ लेतै। पापी व्यक्ति सबटा भोग कऽ के भोगि लैए, लास्टमे ओकरा नरक जाय पड़ै छै। धर्मात्मा व्यक्ति धर्म पूर्वक सबटा दुख भोग लै छनि, हुनका अंतमे स्वर्ग भेट जाइ छनि, वैकुंठ भेट जाइ छनि। ताहि दुआरे धर्मात्मा व्यक्तिके बेसी कष्ट होइ छै। अगर जीवनमे दुख भेट रहल है तऽ बुझिए एग्जाम चलि रहल है, परीक्षा चलि रहल है। बोलिए प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तऽ अर्जुन की केलखिन, आनि के द्रौपदी के सामने में राखि देलखिन जे द्रौपदी जे निर्णय करथिन वएह हेतै। तऽ द्रौपदी महारानी तऽ अर्जुने के पत्नी छथिन यौ, भगवानक भक्त छथिन ने। द्रौपदी महारानी कानऽ लगलखिन, विलाप करऽ लगलखिन अश्वत्थामा के देख के, फटकार लगा देलखिन अपना स्वामी सबके जे अहाँ सबके कनियो लाज नहि भऽ रहल है? जे ब्राह्मण देवता द्वार पर अबै छलै तऽ पहिले हुनकर आरती करै छलहुँ, पुष्पमाला हुनका दै छलियनि हेँ, आइ हुनका हाथमे डोरी लागल छै। मुच्यताम मुच्यताम एष ब्राह्मणो नितराम गुरु। ब्राह्मण समस्त जाति के एहि संसार में जतेक जाति छै हुनकर ज्येष्ठ भाय ब्राह्मण के कहल गेलै, गुरु ब्राह्मण के कहल गेलै ने। अब सोचि लियौ गुरु के कर्तव्य कतेक छै, ज्येष्ठ भाय के कतेक कर्तव्य होइ छै, तेहो पर ध्यान देबै कनि। ई नहि जे सीधे ब्राह्मण बजबै ताहिसँ भऽ जायत। ज्येष्ठ भाय के कतेक कर्तव्य छै आ गुरु के कतेक कर्तव्य छनि, ओहो पर ध्यान रखबै कनि। यदि भगवान के मुँह से ब्राह्मण के उत्पत्ति भेलै ने तऽ मुँह के कनि जीवन में बैलेंस बना के राखऽ पड़ै छै। मुख मुखिया सो चाहिए खान पान बहु एक, पाले पोसे सकल अंग तुलसी सहित विवेक। ब्राह्मण के जीवन एहन आचरण हेबाक चाही, ओ आचरण कऽ के क्षत्रिय के कल्याण भऽ जाओ। क्षत्रिय के एहन आचरण हेबाक चाही जे ओकर अनुकरण कऽ के वैश्य के कल्याण भऽ जाओ, और वैश्य के आचरण कऽ के शूद्र के कल्याण भऽ जाओ। तऽ पहिले ककर आचरण बदलबाक चाही? ब्राह्मणक। और यदि ब्राह्मण अपन धर्म के नष्ट कऽ लैत, आइ समय बड़ा विचित्र आबि गेलै। मनुस्मृति मनु जी कहै छथिन 3 दिन अगर गायत्री जब छूटि गेल तऽ शूद्रवत भऽ गेलहुँ। कनि छाती पर हाथ राखि कऽ कनि ईमानदारी से सोचबै रातिमे सुते कालमे जे रोज गायत्री जप कयल होइए ईमानदारी से, कनि स्त्रोगन सब कनि ईमानदारी से, कनि मोनमे कनि एकदम बाप के जे रोज गौरी के पूजा कनी माथा झाँपि के कयल होइए। रंग बिरंग के सूट पहिर ले, जे मन हाथ से कऽ ले, भगवती के पूजा नहीं करब, माता पिता के सेवा नहीं करब, सास ससुर के सेवा नहीं करब, तऽ कल्याण केना हेतै से कहू हमरा। गायत्री जप महाराज एकटा एते टा के लाइन छै, एतनी टा के लाइन छै ने, एते में तऽ गायत्री लिखा जेतै। देवी भागवत में देलखिन अगर 10 बेर केओ जप करैत तऽ हुनकर एक जन्मक पाप नष्ट भऽ जाइ छै। 10 बेर केवल जप करैत तऽ सोचियौ कतेक पुण्य छै। और बिना गायत्री जप केने अगर ब्राह्मण कोनो भी कर्म करै छै तऽ निष्फल छनि। जे जनौ पहिरै छै क्षत्रिय वैश्य, हुनकर सब कर्म निष्फल छनि, कियाकि आधार गायत्री छथिन, वेद माता छथिन। तैं कम से कम 10 बेर कम से कम जप करू, कम से कम, अब ऊपर जतेक हुए, लेकिन के जप करू? जिनका जनौ ऐसे, यानी सब ने उपनयन संस्कार जिनका भऽ गेलै, सब करू उपनयन। जे उपनयन संस्कार हुनकर जनौ धारण करते, और ई नहि अपने मने जनौ पहिर लेलहुँ से नहि। जनौ एक क्षण के लेल खाली नहि करी शरीर से, कियाकि जनौ की छथिन? यज्ञोपवीत छथिन। यज्ञक उपवीत कहल गेलनि जनौ के, ब्रह्मसूत्र कहल गेलनि हिनका। ई स्वयं ब्रह्म छियै। और यदि अहाँ गायत्री जप नहि करबै तऽ जनौ में फेर पावर कतऽ से एतै? जनौ टूटल अइ तहियो पहिरने छी, खुलि गेल, किछु व्यक्ति कहता 15 दिन भऽ गेल खुजना, जनौ नहि गठियाबऽ अबैए। अहाँ अपन नाम कटा कऽ ब्राह्मणसँ नाम कटा लिअ, किएकि अहाँ यदि रखबो करब तऽ फायदा होइवला नहि है। यदि अहाँके जनौ नहि बनबऽ अबैए, अहाँके मस्तक पर शिखा सूत्र नहि है, ओ देखबै अहाँ श्राद्ध कालमे महापात्र डोरी बान्हि दै छै टीकमे, टीक नहि रहै छै। उपनयन कालमे मरबा परमे देखबै अहाँ जे बरुआ सबके टीक नहि रहै छै तऽ गर्दनमे जुटका लटका दै छै, आम पल्लव वाला जुटिका। तखन उपनयन किया करै छी? कथी दुआरे? साड़ी बटै दुआरे। साड़ी बटि लिअ, ओहिना बैंड पार्टी द्वारे उपनयन करै छी, ओहिना बैंड पार्टी कऽ कऽ सब तोरे नहि चलिए। अच्छा, भोज द्वारे उपनयन तऽ भोज कऽ लिअ ओहिना, गामक लोक तऽ भोज खायमे कोनो दिक्कत नहि छै भाइ। रोज यदि भोज हेतै तऽ रोज बढ़िआँ छै, लेकिन उद्देश्य की छै? जे हमर बच्चा गायत्री जप करए, सूर्यके अर्घ दै, ओ करबे नहि करए तऽ उपनयनक अर्थ की भेलै? फेर विवाहके अर्थ की भेलै? फेर यदि बेटी गौरी पूजा करबे नहि करथि तऽ तखन फेरो ओकर अर्थ सार्थकता की भेलै? एक दिन के लेल गौरी पूजन नहि छुटबाक चाही। तऽ आब कहबै 4 दिन केना हेतै? तऽ 4 दिन बर करथिन, दोसर केओ करथिन, सास ससुर करथिन। जाहि दिन स्त्रीके अपना नहि कयल हेतनि, हुनका साथी दोसर व्यक्ति करथिन, लेकिन क्रम नहि टूटबाक चाही। मनुस्मृति मनुजी महाराज कहै छथिन, जखन अशौच भऽ जाइ छै लोकके, जन्मा शौच या मरना शौच होइ छै लोकके, तऽ लोक कहै छै पूजा पाठ छोड़ि दै छै, लेकिन गायत्री जप नहि छूटतै, वैष्णव मंत्र नहि छूटतै, शालग्राम भगवानके चरणामृत पीना नहि छोड़बाक चाही, कीर्तन नहि छूटबाक चाही। आ सोचो है तैयो अब केना जप करबै? तऽ मानसिक जप करू 10 बेर। अर्घ नहि देबनि सूर्य भगवान के, मतलब जप छोड़ि देबै? आ नहि छोड़ि सकै छियै। आइ जे ब्राह्मणके जे ई हानि भऽ रहल छै, ब्राह्मणक जे संस्कार लुप्त भऽ रहल छै, तकर कारण की छियै? हम अपना धिया पुताके संस्कार नहि दऽ रहल छी। नहि मानते हो, टीक कटा के दे। पहिले टीक जे कभी कटा के आबि जाइ छलै तऽ केश कटा देल जाइ छलै, भरि पूरा माथेट कटा देल जाइ छलै। समाजमे देखै छलियै ने, बड़का केश केओ राखि सकै छलै? आइ जखन ओ यो यो हनी सिंह कटा कऽ अबै छै गाम परमे, ओहिके नाम ओकरा केओ किछु कहनार नहि छै। जे हमर बेटा ई मुर्गी कटकटा के आयल है, एकरा घरमे 3 दिन तक खेनाइ नहि देबै खायके लेल, ओहिके नाम केओ कहनार नहि छै। देखै छियै सामनेमे बैसल है धियापुता, केना सुन्दर केश लगै छै। आ ओ देखबै हजामो अपन धरा दै छै मशीन सीधे आरी जकाँ धरेलक, पार कऽ देलक। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। अरे भाई, केस कटाओ बढ़िया बात छै, लेकिन अहाँ हिंदू धर्म छी तऽ कम से कम शिखा तऽ राखू, टीक तऽ राखू। अरे पतरकिए राखू, कम से कम चारिटा रह दियौ, चारिटा कम से कम धागा जकाँ रह दियौ टीक, कम से कम बन्है वाला तऽ हेबाक चाही। आब जयंती कटेतै तऽ जयंती कतऽ धारण करबै अहाँ? जयंती कानमे धारण करे वाला चीज तऽ नहि छै। जयंती तऽ शिखेमे धारण करे वाला छै। और शिखाविहीन व्यक्तिके कयल गेल जतेक जप तप पुण्य छै, सबटा नष्ट भऽ जाइ छै। बिना कुश के कयल गेल कर्म नष्ट भऽ जाइ छै, बिना आसन के कयल गेल कर्म नष्ट भऽ जाइ छै, बिना चंदन के कयल गेल कर्म नष्ट भऽ जाइ छै। यज्ञोदानम तपोहोम स्वाध्याय पितृतर्पणम ऊर्ध्वपुंड्रम बिना कार्यम निष्फलम भवति सर्वथा। की करबै अहाँ? बाबा धाम गेलासँ हैत? भगवती के पूजा केलासँ हैत? यदि अहाँ ओकर प्रक्रिया नहि करबै तऽ काज चलैवला नहि अइ। अखन जे इलेक्शन भेलै हँ, टीचरके जे ट्रेनिंग देल गेलै ने, अगर ओ टीचर ट्रेनिंग नहि करथिन, ओकर अनुकरण नहि करथिन, तऽ हुनका की कयल जेतै? सस्पेंड कयल जेतै कि नहि कयल जेतै? अखन राजेश व्यासके 5:30 बजे भोरमे जाय पड़ै छनि स्कूल, आओर यदि ओ कहथिन नहि हम 7 बजेमे जायब, एहिसँ काज चलतै? आओर ई जे दिन तकायल गेलै हँ, से इएह लऽ कऽ जे राजेश भैयाके छुट्टी रहतनि, गर्मी छुट्टी, पीसा के तऽ छुट्टी छै ने, उनको छुट्टी रहते। अब देखियौ हुनकर और डेट बढ़िए गेलै। क्या के के पाठक के मोन भरि गेलै, कहलखिन नहि गर्मी छुट्टी बंद करू, बेसी गर्मी पड़ै छै, गाम पर रहि कऽ की हेतै, स्कूले मे रहऽ दियौ। लिअ सो 5:30 5:45 बजे भोर मे जाय पड़ै छै, आ ताहि पर सब फोटो घीच के पठबऽ पड़ै छै। ओतनी नहि साइन सिग्नेचर नहि, औंठा वाला नहि, फोटो घीच के पठेबियौ जे हम पहुँच गेलहुँ। और अहाँके फोटो ए टाइम ओहि टाइम के हेबाक चाही। अब देखियौ महाराज, सिस्टम चेंज भऽ गेल। तऽ अपना मन से केलासँ अहाँके धर्म नहि हैत। धर्म केना हैत? तऽ जखन शास्त्र पुराण के बात मानबै तखन। आइ द्रौपदी महारानी के दया लागि गेलनि, हाथक डोरी खोलि देलखिन। अब समस्या छै जे अर्जुन के प्रतिज्ञा छनि तऽ बिना मार नहि छोड़बै नहि। अर्जुन के प्रतिज्ञा, द्रौपदी के अनुरोध, की करबाक चाही? सब भगवान के शरण में गेलै। भगवान कहलखिन देखियौ, शास्त्र कहै छथिन दुनू बात, लेकिन एतेक दिन से जे हमरा संग रहैत अर्जुन अहाँ ज्ञान प्राप्त केलहुँ, ओ ज्ञान अहाँके कतऽ चलि गेल? ब्रह्म बंधुर न हंतव्य आतताई बधारहण मैवो भयमामनातम परिपाय अनुशासनम। हे अर्जुन, ब्राह्मण के मृत्यु दंड नहीं देबाक चाही, और आतताई कियो हुए ओकरा छोड़बाक नहीं चाही। भीम कहलखिन जे सोझगर गप जे होइते अहाँके से कखनो नहि, टेढ़गरे गप रहै हरदम। अरे एकटा कहियो ने जे ब्राह्मण के मारबाक चाही कि छोड़बाक चाही, आतताही के छोड़बाक चाही कि मारबाक चाही। भगवान कहलखिन हम तऽ व्यास जी नहि छी जे अहाँके कंठ चिचिया फाड़ि कऽ 5टा उदाहरण देब। हम कहि देलहुँ, हमर काज है केवल कहनाइ। भगवान एक बेर बजै छथिन, सकृद एक बार। भगवान एक बेर से दोसर बेर नहि बजै छथिन। भगवान कहलखिन आब निर्णय करू अहाँ सब, हम तऽ कहि देलहुँ। तखन अर्जुन के ज्ञान एलनि हृदय में, जे अगर उच्च कुल में जन्म लै वाला व्यक्ति से कोनो अपराध भऽ जाओ, तऽ यदि ओकरा फांसिए दऽ देल जेतै तऽ ताहिसँ समाजक कल्याण नहि हेतै। कियाकि मृत्यु दंड तऽ महाराज बहुत चटपट छियै, ओ दुख नॉर्मल दुख छियै, तुरंते फांसी लागल मरि गेल, ओकरा पतो नहि चललै। लेकिन जखन भरि जीवन ओकरा जे छै से कारावास भऽ जाओ, जाति बहिष्कृत भऽ जाओ, तखन जीवन पर्यंत ओ मौत के लेल भगवान से प्रार्थना करै छनि जे हमर मौत नहि भऽ रहल। अश्वत्थामा के जैत से बाढ़ि देल गेलै, आइयो भटकि रहल छथि। और ताहि पर से भगवान ओकरा अमर होइके वरदान दऽ देलखिन। एहि पाप के तू भोग करैत रह अश्वत्थामा, जे बच्चा के वध करैए, जे स्त्री के वध करैए, जे बूढ़ माता पिता के वध करैए, एहन व्यक्ति के जीवन में कहियो शांति नहीं भेटै छै। तोरा पानि नहीं भेटतौ, तोरा केओ एक गिलास पानि नहीं पीबै लए देतौ। और माथा में जे मणि रहनि तकरा चक्कू लऽ कऽ काटि लेलखिन, और ओ मणि के जे दर्द छै से अश्वत्थामा के दर्द अखनो होइत रहै छै। आ बुझियौ कहिया महाभारत भेलै, 5300 वर्ष से बेसी भऽ गेलै महाभारत के युद्ध के, लेकिन अश्वत्थामा के घाव नहि सुखेलनि अखन तक। घाव ओहिना छै, ओहिसँ पस बहैत रहै छनि और ओ तड़पैत बौआइत रहै छथि अश्वत्थामा। ताहि दुआरे नहाय काल में एकटा काज करबाक चाही। अश्वत्थामा किछु छिया तऽ कम से कम महात्मा के बेटा छिया, सब तऽ चिरंजीवी में स्थान छनि। नहाय से पहले जे तेल लगबऽ लागी तऽ अश्वत्थामा के नाम से 3 बेर तेल दऽ देबाक चाही। अश्वत्थामने नमः, अश्वत्थामने नमः, अश्वत्थामने नमः। ई तेल जखन जाकऽ अश्वत्थामा के माथा पर लगै छनि तऽ हुनका शांति राहत भेटै छनि। तऽ जे तेल दान करै छथिन हुनका आशीर्वाद दै छथिन ओ अश्वत्थामा। तहन तेल लगबै से पहिले भूमि पर में 3 बेर तेल छीट देबाक चाही। अश्वत्थामा के प्राप्त भऽ जाइ छै। अश्वत्थामा के बड़ा क्रोध एलनि और जखन ओ शिविर से बाहर एलखिन तऽ पुनः ब्रह्मास्त्र चला देलखिन महाराज अभिमन्यु के पत्नी के कोख पर में। कियाकि अभिमन्यु के पत्नी गर्भवती छथिन, इनका पेट में बच्चा छनि और बच्चे द्वारी नहीं मरलथि नहीं तऽ कखन कहाँ चिता में कूदि गेल रहिथिन। वीर गति प्राप्त भऽ गेलखिन हुनकर पति। भगवान अब जा रहल छथि द्वारकापुरी, वएह काल में उत्तरा सामने में आबि कऽ चरण पर खसि पड़लखिन। हे श्याम सुंदर कन्हैया, हमर मृत्यु भऽ जाय हमरा कष्ट नहीं हैत कनियो, लेकिन ई मरी पेट में जे हमर बच्चा है कम से कम एकर रक्षा हेबाक चाही। भगवान के स्तुति करै छथिन, पाहि पाहि महायोगिन देव देव जगतपते नान्यम त्वद्भयम पश्ये यत्र मृत्यु परस्परम। भगवान के दया ले गेलै, भगवान गर्भ में प्रवेश कऽ गेलखिन उत्तरा के भक्ति पर और अश्वत्थामा के ब्रह्मास्त्र के भगवान शांत कऽ के परीक्षित के रक्षा कऽ के बाहर आबि गेलै। अनहोनी के होनी, होनी के अनहोनी कऽ देलखिन। असंभव के संभव भगवान करै छथिन महाराज, कियाकि करुणामय रघुनाथ गोसाई बेगी पाई है पीर पराई। ई दृश्य जखन देखलखिन कुंती महारानी तो कुंती सो एलखिन स्तुति करे भगवान के सामने में। कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नंद गोप कुमाराय गोविंदाय नमो नमः। भगवान कहलखिन दीदी आब हम जा रहल छी, 18 दिन भऽ गेलै द्वार ई महाभारत के युद्ध बीत गेलै, बहुत दिन भऽ गेल हमरा द्वारका गेना, हमर माताजी पिताजी याद करैत हेतै, हम जाउ। कुंती महारानी स्तुति करऽ लगलखिन तऽ भगवान के मन प्रसन्न भऽ गेलनि। भगवान कहलखिन दीदी सबके सब किछु देलियै हम, लेकिन दीदी कहियो आइ तक हमरा से किछु मंगबे नहि केलक, दीदी हमरा से किछु मांगि लिअ। भगवान के जे पिताजी छथिन वसुदेव जी, वसुदेव जी के बहिन छथिन कुंती, दीदी भेलखिन ने, दीदी हमरा से किछु मांगि लिअ। तऽ दीदी की मंगलखिन भगवान से, विपदः सन्तु नः सस्व तत्र तत्र जगद्गुरो भवतो दर्शनम यत् स्यात् अपुनर्भव दर्शनम। हे श्याम सुंदर, अहाँके कृपा से हमरा जीवन में कोनो चीज के अभाव नहीं है, लेकिन यदि अहाँके मन प्रसन्न है हमरा पर में तो हमरा जीवन में डेग डेग पर हजारों विपैत दुख के पहाड़ दऽ दिअ, हमरा विपैत दऽ दिअ गोविंद, हमरा दुख दऽ दिअ। भगवान कहलखिन अहाँके एको रत्ती लाज नहि भरल ई बजैत, अहाँके सुख हुए ओहिके लेल ड्राइवर बनि गेलहुँ हम, सारथी बनि कऽ अर्जुन के रथ चलेलहुँ, जे अहाँके सुख हुए अहाँ रहके छी दुख दिअ हमरा, अहाँके सुख दऽ कऽ द्वारका जा रहल छी। कहलखिन ताहि दुआरे तऽ कहि रहल छी दुख दऽ दिअ, जीवन में दुख रहे तऽ अहाँ सब दिन भेंट करे लए अबै छलहुँ, अहाँके खूब याद करै छलहुँ, कीर्तन करै छलहुँ, लेकिन आइ हमर बेटा राजगद्दी पर बैस गेल और हमरा सुख भेट गेल तऽ अहाँ द्वारका जा रहल छी, छोड़ि कऽ जा रहल, एहन सुख नहि चाही हमरा जीवन जे अहाँके स्मरण समाप्त भऽ। दुखों से अगर चोट खाई न होती तो कन्हैया तेरे द्वार आई न होती। हर बात किसी को बताया ना करो, हर आंसू किसी को दिखाया ना करो। लोग हाथों में नमक लिए घूमते हैं, हर जख्म किसी को दिखाया ना करो। यदि जीवन में दुख सुनेवा के तो भगवान के जाके सुने, लोग के सुनेला से किछु नहीं मिला। अहाँ जेबै ओ लोग हंसऽ लगतै, अहाँ जेबै लोक निंदा कर, देखियो आयल रहे चिचियायल हमरा लग, किछु फायदा नहीं होय। अपन जीवन में आँखिक नोरो संसार के लेल नहीं बहावी, आँखिक नोर के बचा के राखू, मोती छियै, एकर कॉस्ट बहुत छै, पता है। ई आँखिक नोर कतऽ बहावी, तऽ जे आँखिक नोर के महत्व बुझे तकरा लग। ई नोर ककरा लग बहावी, भगवान लग। ई आँखिक अश्रुधारा सफल भऽ जायत। हैं? और ई दुनिया लग में यदि आँखिक नोर बहेबे ना तो लोग मजाक करत। तो कुंती महारानी कहै छथिन जे दुख में सुमिरन सब करे, सुख में करे न कोई। आ देखबै जखन घर नहि होइ छै तऽ लोकके मनमे रहै छै आशा, भगवान भगवती लग जा कोबला करत जे हमरो जे घर भऽ जैते कनि 10 कोठलीके, अहाँके पातरि दैतहुँ, भगवती दऽ दै छथिन। आ जा केओ 10 कोठली होइ छै, ताहिके बाद जाकऽ पुछू तऽ कहत आब पातरि नहि देल होइए। से किया? तब ताले मारैत मारैत छुट्टी जाइ छै। बेटा पुतोह चलि गेलै बाहरमे, हमर असगरे फकसारी कटै छै, असगरे झाड़ू लगबऽ पड़ैए, ओहिना सबटा रहै छै। आब देखियौ, ओकरा मंदिरो नहि गेल होइ छै। आ जखन नहि रहै घर, टाट फरक रहै तऽ टेंशनो नहि रहै, चोरि हेतै तऽ हेतै भाइ, किछु छै का। लेकिन आब यदि अहाँके बढ़िआँ मकान भऽ गेल तऽ बढ़िआँ चारू दिससँ छाड़ देवाली सेहो हेबाक चाही, आ कमसँ कम 1 क्विंटलके गेट तऽ कमसँ कम जरूर हेबाक चाही। आब देखियौ, सबटा लेसन प्लान बढ़ि गेलै। अहाँके जीवनमे जतेक सुख हैत, टेंशन अहाँके बढ़ि जायत, आओर जतेक जीवनमे दुख रहत, टेंशन कम रहत, भगवानक स्मृति रहत। अपना संसारमे, भारतवर्षमे लोक अपन जीवन दुखमे किया बितबै छलखिन? घर किया नहि बनबै छलखिन? किया ओहि समयमे माटि नहि रहै? ओहि समयमे तकनीक नहि रहै? अहाँ भारतके इतिहास पढ़ियौ, अंग्रेजिया दिमाग वाला के तो ओना नहि सेट करते भाई, लेकिन यदि पढ़बै अहाँ तखन पता चलत। विष्णु महापुराणमे हिरण कश्यप कहै छथिन राक्षस सबसे जे हमर जे मकान 100 मंजिल वाला मकान है, ताहि पर चढ़ के प्रहलाद जी के खसा दी। भारते में मकान रहे ना हिरण कश्यप के? कतऽ रहे? भारते में नहीं यौ? हिरण कश्यप के राजधानी कतऽ रहे, जतऽ नरसिंह भगवान एलखिन? ओकरा जालंधर कहल जाइ छै। ओकरा जालंधर में नरसिंह भगवान प्रकट भेलखिन। और जे खंभा से प्रकट भेलखिन है, वो खंभा कखनो बचा के सब रखने है जालंधर में। हरेक सृष्टि के क्रियाकलाप भारत वर्ष में भेले। 100 मंजिल मकान कतऽ से आबि गेल? ओतबी नहि, आगू कथा सुनबै। हाँ, 16,100 राजकुमारी के बंदी बना के रखने रहे भौमासुर। भगवान जखन गेलखिन मारि करै लए, तऽ ओकर गेट पर में की रहे, ओकर जे सैन्य सेना जे रहे, ओकर तकनीक केहन रहे? तऽ महाराज लाखों करोड़ वोल्टेज के तार बिछा देने रहे बिजली करंट वाला, और गैस सिलेंडर के टैंक बड़का बड़का रख देने रहे भौमासुर। भगवान जे बैस के तैत गरुड़ पर में, तो गरुड़ के पैख जा की टच हेते, वो बिजली करंट में स्पार्क मारते, और गैस के मुंह खोल देने रहे सिलेंडर के, टच हेते गैस विस्फोट करते, गरुड़ जी समेत नारायण झरक के मर जते। अच्छा, ई कतऽ से एलै गैस सिलेंडर? ई बिजली करंट कतऽ से एलै? ई अंग्रेज आबि के बुद्धि बदलि देलकै सबके। हम एलियो तखने तू सब मनुख वाला। शास्त्र पुराण के जखन उल्टा के पढ़बै तखन तऽ दक्षिण भारत में जाके देखियौ तऽ केना मकान बनि गेलै भाई बिना इंजीनियर के और बिना जे छै से तकनीक के, जेसीबी मशीन के, बड़का बड़का। रामेश्वरम में जाके देखियौ तऽ केना गेट छनि रामेश्वरम भगवान के। तिरुपति बालाजी में हमसब पढ़ैत रही। तिरुपति बालाजी के जाके देखियौ तऽ मंदिर के गेट, गोविंद राज मंदिर के गेट जाके देखियौ तऽ केना बनि गेलै हन और अखन तक तैयार छै महाराज जी। और आइ हम अहाँ बनबै छी इंजीनियर के द्वारा नक्शा बना के पुल बनबै छी, कनिए दिन में ध्वस्त भऽ जाइ छै। जे तकनीक हिंदुस्तान के रहे, वो तकनीक कतौ नहीं रहे। ओकर नमूना की है? ओकर नमूना अगर देखवा के तो रामेश्वरम में जाके भगवान के राम सेतु के दर्शन करू जाके। जे इंजीनियर नल और नील बनेलखिन, वो अखनो विद्यमान छै। लोग कहै छै बर कनिया जाके बियाह है तो ताजमहल देखे के लेल जाए के लव पॉइंट छियै, ओतऽ जाके फोटो खिंचात। अरे, लव पॉइंट देखना है तो रामेश्वरम चले जाओ। एक पत्नी के लिए भगवान श्री रामचंद्र ने समुद्र पर सेतु का निर्माण करके लंका का डंका बजा दिया, समुद्र पर पुल का निर्माण कर दिया। वो लव पॉइंट भेलै कि ताजमहल लव पॉइंट भेलै, से कहू तऽ? एक कब्रगाह में जाके फोटो खिंचबै ले, ई आदर्श प्रेम भेलै ने? वर्तमान सरकार के देखियो घोषणा कते सुंदर छै। ओना बात के सबके सेट नहीं करते। वर्तमान सरकार 4 जून के फैसला भऽ रहल है, बढ़िया फैसला हेतै, सनातन धर्म के हिते में फैसला हेतै। सरकार के योजना छनि ओहि राम सेतु पर पुनः पुल बनायल जाय जे लंका के यात्रा व्यक्ति कऽ सकता पैदल, और जे बगीचा में जानकी जी विराजमान रहे तो वाटिका के दर्शन करे लोग एतऽ से समुद्र पर में ओहि पुल के माध्यम से व्यक्ति जता दर्शन करे के लिए ये प्लान चलि रहल छै। कनि एक बेर ताली बजा दियौ वर्तमान सरकार के लेल। हाँ। ई सामान्य बात नहीं छै। तऽ इतिहास जखन पढ़बै, भारतीय इतिहास के, ई हमसब जखन तिरुपति बालाजी गेलहुँ तखन बुझलियै। बहुत पैघ लाइब्रेरी छै ओतऽ। ओ लाइब्रेरीमे सब पुस्तक छै। जखन भारतीय इतिहास पढ़बै तऽ अहाँके आश्चर्य लागत। भारतके इतिहास, भारतके विज्ञान, भारतके डॉक्टरी, मेडिकल साइंस, टेक्नोलॉजी एतेक उत्कृष्ट रहै महाराज जे सम्पूर्ण विश्व ओकर सीखै लए अबै छलै। आइ शंकराचार्य भगवान अपन सबके छथि, उड़ीसामे छथि, मिथिले मधुबनीके छियथि शंकराचार्य जी, निश्चलानंद सरस्वती जी महाराज। आइ ओ कहै छथिन जे लोक एतुका अपन बेटाके जर्मनी फ्रांस पठबैए पढ़बैके लेल, आ जर्मनी फ्रांसके व्यक्ति सब हमरा लगमे अभी मैथमेटिक्स सीखैके लेल। आश्चर्य छै ने? हम अहाँ कहै छी जे बेटाके पठाउ फलना ठाम। जतेक चीज शास्त्र पुराणमे छै ओहिपर यदि रिसर्च कयल जाय, लेकिन हम अहाँ की केलिए, एकरा एना कऽ बंद कऽ कऽ पियरका कपड़ा लपेट कऽ एहिपर मे तुलसी फूल दैत रहलियै सब दिन। एकरा उल्टा के नहि पढ़लियै। ई ग्रंथ छी, एकरा प्रणाम करे जाय जाओ, बस भऽ गेलै, एहिसँ बेसी ककरो काज नहि। लेकिन यदि एकरा पढ़बै बढ़िया जकाँ मोन लगा कऽ, तखन देखियौ कतेक कल्याण छै। भगवान कुंती महारानी के सेहो कल्याण केलखिन हँ। भगवान रात्रि विश्राम करै छथि और भोर भेला पर भगवान कुरुक्षेत्र के यात्रा कऽ रहल छथि। आओ एकटा भजन महाराज जी। यह जीवन है अनमोल रे प्राणी, ले लो हरि का नाम। ले लो हरि का नाम रे, ले लो हरि का नाम। यह जीवन है, जीवन है अनमोल प्राण। ले हरि का नाम। तनी प्रेम से हरि बोल। नाम रे, ले लो प्रभु का नाम। इस पंछी का क्या है ठिकाना, कब उड़ जाए कौन बहाना। इस पंछी का क्या है ठिकाना, कब उड़ जाए करके बहाना। होते ही सुबह शाम, आ, होते ही सुबह शाम बंदे, ले ले हरि का नाम, नाम रे बंदे हरि का नाम। इस पंछी की शान है तब तक कैद रहे पिंजरे में जब तक। इस पंछी पंछी की शान है तब तक कैद रहे पिंजरे, फिर हो जाए, फिर हो, फिर हो जाए बेकार रे बंदी। ले लो हरि का नाम रे, ले लो हरि का नाम रे, ले लो हरि का नाम रे, ले लो प्रभु का नाम। यह जीवन है अनमोल रे प्राणी। ले लो प्रभु का नाम। नाम रे। हरि का, ले लो हरि का, ले लो प्रभु। बोले प्रिंस वृंदावन बिहारी लाल की जय। सदैव देवो भगवान प्रतीक्ष प्रतीक्षताम कलेवरम यावदिदम हिनोम्यहम। भगवान कुरुक्षेत्र के यात्रा पांचों पांडव द्रौपदी के लऽ के केलखिन। सुभद्रा, कुंती सब गोटे जाके भीष्म पितामह के दर्शन करै छथि। 57 दिन से बाण के सज्जा पर सुतल छथि, एक एक अंग में बाण लागल छै। हमरा अहाँके एकटा खेक गड़ि जाय तऽ भरि राति नींद नहि होइ छै। एक राति यदि कतहु गड़ि गेल काँठ, नींद होइ छै जाबे ओ निकलत नहि, आओर निकललाके बादो कष्ट। कनि तेल दियौ गरम कऽ के ऊपरमे, तखन ठीक हैत। अंग अंग में बाण लागल छनि आर पार, लेकिन श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे नाथेति नामानि मुहुर्वदंती। बार बार कृष्ण गोविंद हरे मुरारे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे। ऋषि मुनि महात्मा सब आबि कऽ कीर्तन सुन लेल चारू दिस से। भीष्म पितामह मुखारबिंद से भगवान के कथा सुनै लेल सब बैसल छथि। सब गोटे दर्शन कऽ रहल छथि। भीष्म पितामह पांचों पांडव एगो प्रणाम केलखिन। भीष्म पितामह कहलखिन, ओ श्याम सुंदर नहि एलथि की? हमर कृष्ण नहि एलथि हमरा भेंट करैके लेल? द्वारका चलि गेलथि? भगवान पाछू में रहथिन माथा लगवा। भगवान कहलखिन, नहि नहि, हमहूँ छी, पाछू में छी। भीष्म पितामह कहलखिन, अहाँके आगूमे राखैके लेल हम दुर्योधनके पार्टीमे चलि गेलहुँ, कियाकि ऑफर हमरो भेल छलै जे धर्मके पक्षमे आबि जाउ, लेकिन अगर धर्मके पक्षमे जैतहुँ तऽ भगवान पाछू भऽ जैतथि, हम आगू रहितहुँ। सेनापति आगू, अर्जुन पाछू, आ सेनापति किनका बनायल जेतनि? भीष्म पितामह। लेकिन यदि दुर्योधन के पक्ष में रही तो सामने सामने जाके अबै छलहुँ रथ पर बैस के, तो सबसे पहले श्वेत वस्त्र धारण कने अर्जुन के दर्शन और पीताम्बरी धारण कने भगवान श्री कृष्ण के दर्शन होइ छलै। और आइ हमर पाछू में गेल छी अहाँ। भगवान आबि कऽ प्रणाम केलखिन, बाजू भीष्म पितामह, की चाही अहाँके? यदि कहीं तऽ अजर और अमर बना दी अहाँके, एक एकटा घाव के ठीक कऽ दिया। कहलखिन, आब जीवन के कामना नहीं है, एक घाव के ठीक होय के कामना नहीं है, क्योंकि एक एकटा घाव हमरा लेल वरदान है। ई जतेक घाव है ने, ततेक बेर अहाँके नाम लऽ रहल छी हम, ततेक अहाँके स्मरण कऽ रहल छी दिन राति, कियाकि राति के नींद नहीं है तऽ खूब भजन करै छी, और घाव ठीक छलै तऽ खूब सुतै छलहुँ। आब जखन मोन खराब है तऽ भरि राति जगले रहै छी, तऽ खूब अहाँके नाम लै छी, खूब कीर्तन करै छी। अब ई दर्दो बिसरि गेलियै एकर। हे श्याम सुंदर कन्हैया, हम जे जीवन में पाप केने रही, दुर्योधन के जे अन्न खेने रही, जाहिके लेल अपन पुतोह के चीर हरण के हम रोकि नहीं सकलहुँ। पुत्र वधु द्रौपदी के चीर हरण होइत रहनि और हमर हमरा शरण में एलथि हो, लेकिन हम हुनकर रक्षा नहीं कऽ सकलियनि। किए? तऽ दुर्योधन के अन्न खाइ दुआरे हमर बुद्धि बुद्धि हमर ग्रस्त भऽ गेल रहै, पापग्रस्त। आइ जखन ओ सबटा रक्त बहि गेल तऽ हमर मन निर्मल भऽ गेल। हे श्याम सुंदर, हमर एकेटा लक्ष्य रहे जे राजगद्दी पर धर्म के रक्षा भऽ जाय, धर्म के स्थापना भऽ जाय। भऽ गेलै ओ। आब हमर मन है जे एहि लीला के समाप्त कऽ ली हम। पिताजी जे हमरा वरदान देने रहथि इच्छा मृत्यु के, आब उत्तरायण आबि गेल छै। मकर संक्रांति भऽ गेलै, आब हमर इच्छा है जे प्राणके अहाँके सौंप दी और चलि जाय एतऽसँ भजन करैत। भगवान के 11 टा श्लोक में स्तुति केलखिन भीष्म पितामह। एकादशी के प्रात की घटना छियै, 11 टा श्लोक में स्तुति केलखिन। भगवान से कहै छथिन सदैव देवो भगवान प्रतीक्षताम, एते दिन अहाँके प्रतीक्षा करैत रही, आब अहाँ हमर प्रतीक्षा करू जाबे हमर प्राण नहि छूटि जाय। भगवान कहलखिन की करी हम, हमरा सामने में ठाढ़ रहू, एतऽ तऽ कुर्सी नहि छै अहाँके बैसै लए देब, तऽ ओहिना ठाढ़ रहू। गर्मी में भगवान ठाढ़ छथि, मंद मंद मुस्कान दैत, भगवान के रूप माधुरी के दर्शन करैत भीष्म पितामह कहै छथिन इति मति रूप कल्पिता वितृष्णा भगवती सात्वत पिंगवे भुवनी स्वसुखमुपगते क्वचित विहर्तुम प्रकृतिमुपेयुषि यद्भव प्रवाह। अच्छा, ई दुनिया में पूछै छी, हमरा अहाँके एते कॉन्फिडेंस है जे ई कहि सकै छी हमर मन ठीक है एकदम पूरा एकदम पक्का? केओ कहि सकै छी? व्यास जी सहित अपनो कहि रहल छी हम बात, ई नहि बुझबै खाली हमरा सबके कहै छै, कियाकि सबसँ निचला श्रेणीमे हमही छी, अहाँ सब तऽ विद्वान छी। मन कंट्रोल छै, अपना अपना हाथमे छै, कंट्रोलमे छै ई। अच्छा, ई केओ कहि सकै छै जीवनमे पाप नहि केने छी हम आइ तक? लेकिन भीष्म पितामह कहै छथिन हमरा कॉन्फिडेंस है, हमरा ई विश्वास है जे आइ तक हम पाप नहि केलहुँ जीवनमे। और कहै छथिन इति मति रूप कल्पिता वितृष्णा, हमर मनमे तृष्णा प्रवेश नहि केलक कहियो, हमर मन शुद्ध है, हमर बुद्धि पवित्र है। किया तो जीवन में पत्नी की इच्छा भेलै, अपना पिता द्वारा ब्याहो नहीं केलथि, संतानों के कामना नहीं भेलनि। आइ काल्हि मूर्खक बेटा कहै छै हम राजगद्दी पर बैसबो। एहि हिंदुस्तान के बिहार के ई दुर्दशा छै। बड़का बड़का पढ़ल पढ़ल विद्वान I P S U P S C B P S C कऽ के पाछू पाछू, आ जे मूर्खा धीराज सब अंडर मैट्रिक छै ओ कहै छै हम गद्दी पर बैसबो। नहीं बुझलियै? ओ चला रहल छै, कहै छै हमने ये कर दिया, हमने वो कर दिया। अरे भाई, जे नेता के अपना बेटा के नहीं पढ़ायल भेलै ओ देश के की पढ़ेते भाई, ओ देश के की कल्याण करते? लेकिन शांतनु महाराज के बेटा सप्तद्वीपवती वसुंधरा पर शासन करे वाला भीष्म पितामह के पिताजी शांतनु, और ओ शांतनु के बेटा भीष्म पितामह, जिनकर गुरु छथिन वशिष्ठ जी, जिनकर गुरु छथिन बृहस्पति, जिनकर गुरु छथिन भगवान परशुराम, और जे गंगा के पुत्र छियै, एहन भीष्म पितामह हाथ जोड़ के दुर्योधन लग में ठाढ़ रही छथिन, हे राजन आदेश करिए। ई पचनाइ सामान्य बात छै? राजा अशोक के जखन राजगद्दी नहीं भेटलनि तऽ एक राति में नव नव तीन भ्रातृण हत्वा राज सिंहासने आरूढ़, 99 टा भाय के एक राति में वध कऽ के राजगद्दी पर बैस गेलखिन सम्राट अशोक। एक राति में सबटा के इनार में खसा देलखिन एक दिस से। ओ इनार अखनो छै पटना में, ओ अगम कुआं कहै छै ओकरा की धौला कुआं कहै छै, छै ने? ओ अखनो छै। लेकिन भीष्म पितामह के राजगद्दी के लोभ नहीं भेलै, राज सिंहासन के लोभ नहीं भेलै, एकेटा चीज के लोभ रहनि जे अंत काल में कृष्ण हमरा सामने में आबि जाए तो हमर प्राण छूटि जाए। यह जीवन के उद्देश्य छै। हमरो अहाँके जीवन तखने सुधरत जखन अंतिम काल में भगवान के स्मरण है तो मुंह से मन से जन्म लाभ परह पुंसाम अंते नारायण स्मृति। ई कखन है? जखन रोज भजन करबै तखन ने। रोज बेटा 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 तऽ की हेतै अंतिम कालमे? लोक कहै छै बेटा जे नहि एलै दिल्लीसँ तैं बुढ़ियाके प्राण नहि छुटै छै एखन, सएह ने कहै छै लोक? जाके एलै उम्हरसँ बेटा, रसगुल्ला खेल खोलि के ओ अररिया चौक पर भेटै छै छोटकी छोटकी, जाके ओ कंठमे गेलै बुढ़िया के, अटकलै राम नाम सत्य है, तऽ लोक कहलकै रसगुल्ले खा के मरलै बुढ़िया, तैं जीबै छलै बुढ़िया। जाबे बेटा के हाथक नहि खेलकै ताबे प्राण नहि, ओ तऽ फँसि गेलै भाय। ओ जे कनि श्वास चलै छलै ओ तऽ रसगुल्ला अटका देलकै। ओ मरे काल में देखबै अहाँ लोक सब आधार कार्ड दे के मिलान करबऽ लगै छै, हम बेटी छियौ, बुझलियै? भरि जीवन नहि भेलै मिलान कयल, लेकिन मरे काल में बूढ़ पुरान आ वो अंतर मन में छथि, की पता ओ भगवानक ध्यान करैत हथिन, भगवान के स्मरण करैत हथिन। ओहि कला में लोग जबरदस्ती बुढ़िया के कनि चिन्ही, कनि पोता छी, कनि चिन्ही बड़की बेटी, ये कनि चिन्हियो कनि छोटका मझिला बेटा। अभी अंतिम काल में एकर तुक छै, मने जबरदस्ती संसार में घींच लेना है। यदि अहाँ के मन में भगवानो अंतिम काल में छै तो जबरदस्ती ठोट पकड़ के संसार में लोग देखा के वापस बैक टू। उपनिषद की कही छथिन, अंतिम काल में जिनका याद करबनि वह जोनी भऽ जायत, जकर याद करबै। देवर्षि नारद जी के एकटा मित्र रहथिन और डायरेक्ट ऑफर देलखिन जे अहाँके वैकुंठ भेट जायत, चलबै हमरा संगे। पंडित जी विद्वान रहथिन, कहलखिन नहि नहि अखन तऽ छोट छोट बच्चा छै, तऽ उपनयनो नहि भेलनि हँ, अखन उपनयन तुपनयन कनि करा देबनि, तकर बाद बियाह दान करा तहन हम चलि जायब। जा कि बियाह भेलै तऽ ममता आओर बढ़ि गेलनि, पोता नहि भेलै अखन। नारद जी एलखिन, आब तऽ चलू। नहि नहि कनि एक रत्ती स्टैंड कऽ लेतै, कनि बच्चा सब ऑफिस चलि जाइ छै, धिया पुता सब छोट रहै छै, हमही तऽ गाम पर रहै छी। ओहो धिया पुता पैघ भेलै, तकरो धिया पुता भेलै। नारद जी फेर आबि कऽ कहलखिन किया ध्यान देथिन। एतेक ममता रहनि हुनका, ओहि ममताके कारण वएह घरारी पर मे एकटा बरद मे जन्म भऽ गेलनि पंडित जी के। नारद जी फेर एलथि, कान मे आबि कऽ बरद के कहलखिन जे आबो चलबै, कहने रही अहाँके। तऽ बरद की कहलखिन पता है, अखन धानक समय छै, अखन जे हम चलि जेबै तऽ भजेते गड़बड़ा जेतै। हैं, एकटा बरद एतऽ एकटा बरद बझैत नहि रहै छै, हम जे चलि जेबै तऽ खेतिए नहि हेतै हमर पोता सबके। कहलखिन ठीक छै। कनि दिनमे ओहो बरद मरि गेलै। नारद जी एला घुमि कऽ, ततेक ममता रहै ओकरा जे कुकुरक बच्चामे जन्म भेलनि पंडीजीके, लेकिन वएह घरारी पर भेलनि। फेर आबि कऽ कुकुरके कान लगमे कहलखिन कि आबो चलबै। तो कुकुर कहलखिन अखन नहि जेबै, अखन चोरके उपद्रव बढ़ि गेलै। हमर पोता सब जे भरि दिन काज कऽ के अबै छै से बड़ा निश्चिन्त से सुति रहै छै, भरि राति ड्यूटी हमरे रहै छै। फेर चलि गेला नारद जी। फेर कनि दिन का बाद एलखिन, देखलखिन ओहो मरि गेल रहै कुकुर। ध्यान कऽ के देखलखिन तऽ वएह गोदाममे साँपमे जन्म भऽ गेलै। जे बेटा सबके जे धान गहूँमके जे गोदाम रहै ओहिमे फेर गेलखिन, बिल लगमे जाके साँपसँ कहलखिन पंडीजी चलू ने आबो। कहलखिन अखन नहि जेबै, मूस बड्ड बढ़ि गेल छै गोदाम, भरि राति मूसे मारैत रहै छियै, बेटा सबके फुर्सत नहि छै। नारद जी कहलखिन अंतिम चांस है, आब नहि कहै लए आब हम। एक दिन जे सबसँ छोटका जे परपोता रहनि ओ गुल्ली डंटा खेलाइत रहै, और वएह कलामे साँप क्रॉस केलकै, मारलकै मुँह थकुचि देलकै। बाबा के राम नाम सत्य है। आब तऽ तकर बाद तऽ महाराज जखन साँप भेलै तकर बाद धीरे धीरे मूसमे, ओहिके बाद आओर छोटकी जीवमे, कीड़ा मकोड़ामे, तऽ एहि तरहे जीवन बर्बाद भऽ गेलनि। ऑफर दै लए साधु संत महात्मा अबै छथिन, ई अहाँके ऑफर भेटल है। ई जखन 7 दिन का बाय वन गेट वन फ्री जे मॉल चलि रहल छै, ई डिस्काउंट जे चलि रहल है अहाँके, ई 7 दिन एहिमे खूब मोनसँ मार्केटिंग कऽ लिअ, जतेक मन हुए डिस्काउंट छै एकदम। और डिस्काउंट कतेक छै? 100% डिस्काउंट छै। 50% डिस्काउंट द्वारे लोग कतऽ कतऽ नहि जाइए, और ई 100% डिस्काउंट चलि रहल है अहाँके, बाय वन गेट वन फ्री। की छै महाराज? एतऽ आओ, प्रेम से भगवानक कथा सुनि लिअ तऽ कान के सेहो पवित्र कऽ लिअ, अंतःकरण के, आ जिहवा से कीर्तन कऽ के जिहबो के पवित्र कऽ लिअ, भवसागर से पार भऽ जायब एतनी केला से। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। तो भीष्म पितामह एहि तरह याद करैत अपन प्राण भगवान के सौंप देलखिन। अनंत छे कथा, आजू कथा के एते विश्राम। और सब गोटे दू बेर भगवान के नाम लेत सब गोटे आरती में प्रवेश करी। पहले सब गोटे ठाढ़ भऽ कनि पैर सोझ कऽ लिअ, सब ठाढ़ भऽ जाओ। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। अरे लेके जाना रे हरि का नाम थोड़ा थोड़ा, लेके जाना रे, जाना रे हरि का नाम थोड़ा थोड़ा, जाना रे हरि का नाम थोड़ा थोड़ा, लेके जाना रे हरि का नाम थोड़ा थोड़ा, लेके जाना रे हरि का नाम थोड़ा थोड़ा, लेके जाना रे, लेके जाना रे हरि का नाम थोड़ा थोड़ा, लेके जाना रे हरि का नाम थोड़ा थोड़ा, थोड़ा थोड़ा मीठा मीठा प्यारा प्यारा, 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 लेके जाना रे, लेके जाना रे हरि का नाम मीठा मीठा, लेके जाना रे, हरि का नाम मीठा मीठा, लेके जाना रे हरि का नाम मीठा मीठा, लेके जाना रे हरि का नाम, लेके जाना रे। कनी प्रेम से ताली बजाकर राधे। कृपा के बिहारी तेरी आरती गाऊं, बाके बिहारी तेरी आरती गाऊं, कुंज बिहारी तेरी आरती गाऊं, कुंज बिहारी तेरी आरती गाऊं, आरती गाऊं प्यारे आपको मनाऊं, आरती गाऊं प्यारे आपको मनाऊं, श्री बाके बिहारी तेरी आरती गाऊं, बाके बिहारी तेरी आरती गाऊं, चरणों से निकली गंगा प्यारी, चरणों से निकली गंगा प्यारी, जिसने सारी दुनिया तारी, जिसने सारी दुनिया तारी, और मुकुट तेरे शीश पे सोहे, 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 प्यारी बंसी मन मोहे, प्यारी बंसी मेरो मन मोहे, देख छवि बली हारी मैं जाऊं, देख छवि बलिहारी लगाऊं, श्री बाके बिहारी तेरी आरती गाऊं, बाके बिहारी तेरी आरती गाऊं, व्यास दास के नाथ आप हो, व्यास दास के नाथ आप हो, सुख दुख जीवन प्यारे साथ आप हो, सुख दुख जीवन प्यारे साथ श्री आप हो। चरणों में शीश झुकाऊं, श्री चरणों में शीश झुकाऊं, हे गिरधर तेरी आरती गाऊं, हे गिरधर तेरी आरती गाऊं, राधे कृष्णा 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 राधे राधे, हरे श्याम राधे श्याम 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 राधे, राधे कृष्णा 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय राधे जय राधे जय राधे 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 राधे, हरि बोल। जय राधे जय राधे जय राधे राधे, जय राधे जय राधे जय राधे राधे, जय राधे जय राधे जय राधे राधे, जय राधे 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 जय राधे राधे, राधे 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 राधे, जय जय श्री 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 राधे। बोले प्रेम से वृंद। वृंदावन बिहारी लाल की, श्री सदगुरुदेव भगवान की, आज के आनंद की। कनी दोनों हाथ ऊपर क जय जय श्री राधे। श्याम नाम महाराज की जय। जय जय श्री राधे। श्याम नाम महाराज की जय।